के अध्यक्ष संगे भारती कॉलेज के चेयरमैन संगे समस्त कार्यकर्ता सौ क्षमा चाहब, नाम सबक लेब मुश्किल। समस्त कार्यकर्ता लोकनि सब केओ मंच पर आबी। समस्त कार्यकर्ता लोकनि अपने सब मंचस्थ होई। नरेश आचार्य जी, हेमंत जी, आनंद जी, आनंद जी, हम अखिलानंद जी से सेहो निवेदन करबनि जे अपने आबी। अरुण झा जी, अरुण मिश्रा जी, अपने सेहो अबिए। समस्त कार्यकर्ता लोकनि अपने मंचस्थ होई। अपने ओहि बेरी में सेहो नाम लऽ लेब। अखिलानंद जी अपने कवि के संग संग आ संगहि हम आमंत्रित कऽ रहल छियनि डॉक्टर आभा झा जी, अपने मंचस्थ होई। कने जेनाकि हम सब केओ जनै छी जे घर घरमे एक छोट छिन पूजो करै छी तऽ सबसँ पहिने दीप जरबै छी। सूर्य देवता, अग्नि देवता एक प्रत्यक्ष देवता छथि आ हुनका हम आवाहन करै छियनि कि आउ आ जे यज्ञ हम करऽ जा रहल छी ओकर अहाँ साक्षी बनू आ जे कोनो विघ्न बाधा आयत, हम पंडित कौशल झा जी से निवेदन कि अपने मंचस्थ हुई। पंडित कौशल झा जी, पंडित कौशल झा जी अपने आबी आ वेदो मंत्रोच्चारणक साथ, मंत्रोच्चारणक साथ शुरू है। एक मिनट सर, रुक जाब कनी, स्वस्ति वाचन हेतै, एक मिनट रुक जाब। मुख्य जे दीप जे कलश पर राखल है ओ दीप प्रज्वलित करता विश्व मैथिल संघ के अध्यक्ष शिक्षाविद मान्य श्री अनिल झा जी। कने स्वस्ति वाचनक संग। हरि ओम स्वस्ति न इंद्रो बृहस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न अरिष्टनेमिः नो बृहस्पतिर्दधातु पृखदस्वा मरुतः पृश्निमातरः सोऽयं जावानो विदते खोजग्मा अग्निर्जह मन सूर्यचक्षसोर्विश्वेनो अवसागमनिह भद्रं कर्णेभिः शृणुयाम देव भद्रं पश्ये जविर्जत्राः स्थिरैरङ्गै तिष्ठो वाग्वं शतनोर्विवसे महिते महितं यदायुः शतमेन्न शरदो अन्ति देवायक्राणश्चक्र जरशन्तनो नाम पुत्रासो यत पितरो भवन्ति मानो मद्रारे रेघता युगन्तो आदितिर्द्यौरादितिरन्तरिक्षमदिति माता। पुत्राः विश्वे देवा आदितिः पञ्चजना आदितिर्जातमदितिर्जनि त्वं द्यौः शान्तिरन्तरिक्षग्वं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोखदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वग्वं शान्तिः शान्तिरैव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समेहसि ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः। हरिः ॐ सुख शान्तिर्भवतु सर्वारि सुख शान्तिर्भवतु। बहुत बढ़िया। आब सब केओ जे जतऽ बैसल छी अपने सब निवेदन जे अपने सब अपने अपना स्थान पर ठाढ़ भऽ जाय। भगवती के वंदना भगवती के आराधना के संग हैत। आब हम सब माँ भगवती के आराधना करी कि हे भगवती, एहि यज्ञक अहीँके भरोसे हम ठानने छी, अहाँके आशीर्वाद बनल रहतै तखने टा यज्ञक पूर्णाहुति संभव छै। तऽ आउ भगवती के आराधना करी वैष्णव गीतक संग। जय जय भैरवी असुर भयावनी पशुपति भामिनी माया। जय जय भैरवी असुर भयावनी पशुपति भामिनी माया। सहज सुमति बर दिया गोसाओनी सहज सुमति बर दिया गोसाओनी। अनुगति गति तू पाया। जय जय भैरवी असुर भयावनी पासरी रैन सवासन शोभित बासरी रैन सवासन शोभित चरण चंद्र मणि चूड़ा कतौ कदैत्य मारी मुख मेलली कतौ कदैत्य मारी मुख मेलली कतौ उगल कल कूड़ा। जय जय भैरवी असुर भयावनी सांबर बरन नयन अनुरंजित सांबर बरन नयन अनुरंजित जलधयोग फूल को का कट कट बिकट ओठ फूट पाँव रवि कट कट बिकट ओठ फूट पाँव रवि जल लगाए न उठी फोका। जय जय भैरवी असुर भयावनी घन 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 घुंघरू कत बाजे, घन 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 घुंघरू कत बाजे, हन हन कर तुआ पादा, विद्यापति कवि पुआ पद सेवक, विद्यापति कवि तुआ पद सेवक, पुत्र बिसरु जनि माता, जय जय भैरवी असुर भयावनी, पशुपति भामिनी माया, जय जय भैरवी असुर भयावनी की जय, की जय, जय जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिला, जय मैथिली। महादेव। आब सम्मानित कार्यकर्ता लोकनिसँ अनुरोध कि अपने सब अपन अपन निर्धारित दायित्व के निर्वहनक हेतु तत्पर भऽ जाय। गोसाउनी गीतक संग कार्यक्रमक पहिल चरणक शुरुआत। पढ़ल लिखल तऽ सबके होइ छी, जेना कहल जाइ छै सोनार तऽ बहुत होइ छथि, बहुत कम सोनारके गहनाके गढ़बाक कला होइत छै। पढ़ल लिखल तऽ सबके होइ छी, लेकिन शब्दके गढ़बाक कला ककरो ककरो होइत छै, ओ हजारोंमे एकटा होइ छै। आइ ओहि शब्दके गढ़निहार जे शिल्पकार छथि आइ हमरा सबके बीच उपस्थित छथि। विश्व मैथिल शब्द संघ के तरफसँ, अपना दिससँ और विश्व मैथिल संघ के दिससँ एहि शब्द के गढ़निहार शिल्पकार के हम अभिनंदन करैत छियनि, आदर करैत छियनि, सम्मान करैत छियनि। काल्हि महिला दिवस छी 8 मार्च के, आ विश्व मैथिल संघक ई हमेशा ध्येय रहलै, विश्व मैथिल संघक ई हमेशा कार्यसूची में प्रथम स्थान पर रहलै। मिथिलानी मिथिलानिएटा नहि अपितु समस्त नारी के सम्मान देबाक। मिथिलांचल में नारी के सम्मान, माय बहिनक सम्मान सर्वोपरि रहै छै। ताहि हेतु एहि बेर अरुण मिश्रा जी जे कवि गोष्ठी के संचालक छथि, कवि गोष्ठी के देखरेख हुनके देखरेख में भऽ रहल अइ, ओ तमाम मिथिलानी के जे मातृशक्ति छथि, जे शब्द के गढ़ि के ओकरा मूर्त रूप देने छथि, ओ जे शिल्पकार छथि, ओ मिथिलानी शिल्पकार के, मिथिलानी कवयित्री के ज्यादा से ज्यादा आमंत्रित केलनि। क्षमा करब कि ओ पुरुष सेहो हैब, अहूँ शिल्पकारे छी, लेकिन काल्हि 8 मार्च छै आ हम सब, हमरा सभक ई हमेशा ध्यान रहल जे नारीके सम्मान करब। अहूँ पुरुष सम्मानित छी, अहाँ कोनो अपमानित नहि छी। ताहि हेतु जे केओ पुरुष होयब कवि लोकनि अपने सेहो सम्मानित छी। आब हम बिना कोनो विलम्ब केने हम आमंत्रित करऽ चाहबनि श्रीमान अरुण मिश्रा जी, अपने आउ। अपने भाषाविद थिकहुँ, मिथिलाक्षर मैथिली भाषाक उत्थानक हेतु अपने अपन समय समर्पित कऽ चुकल छी। आउ श्रीमान अरुण कुमार मिश्रा जी आ आजुक एहि प्रथम जे चरण अइ तकर शुभारंभ करी श्रीमान अरुण कुमार मिश्रा जी। धन्यवाद। सम्मानित मंच के सम्मान में बहुत कुछ आदरणीय डीएन झा जी कहलखिन। मंच के प्रणाम करैत, माँ जानकी के प्रणाम करैत, बाबा विद्यापति के प्रणाम करैत, एहिठाम मात्र उपस्थित मातृशक्ति के नमन करैत आजुक कवि गोष्ठी के कार्यक्रम के हम शुरुआत कऽ रहल छी। जेनाकि सर कहलखिन, काल्हि अंतर्राष्ट्रीय महिला दिवस छै, संजोगसँ ओहिसँ एक दिन पहिने एहिठाम विद्यापति स्मृति समारोह भऽ रहल अछि। कवि एहि बेर तेसर ई कवि गोष्ठी अइ विश्व मैथिल संघक द्वारा। जहन हम विश्व मैथिल संघसँ जुड़लहुँ तऽ हम संघ विश्व मैथिल संघके अध्यक्ष आदरणीय श्री अनिल झा जी, महासचिव श्री किशोर झा जीके कहलियनि जे एकटा कवि गोष्ठी हेबाक चाही। कार्यक्रम बड्ड नीक होइए, सांस्कृतिक कार्यक्रम होइए, बड्ड राति तक चलैत रहै छै, लेकिन कवि सब जे छथि हुनको एकटा प्लेटफॉर्म भेटक चाही। और हालांकि अब तऽ बहुत रास कवि गोष्ठी होइए दिल्लीमे, लेकिन एक समय एहुना छलैए, बीचमे भऽ गेल जे कवि गोष्ठी साफे बंद भऽ गेल छलैए, खाली गीते नादवला कार्यक्रम होइ छलैए। तऽ शुरुआत भेलै, दू बेर सफल संचालन आ कार्यक्रम भेल रहै। एहि बेर सेहो आशा अइ जे ओही अनुरूप हैत। एहि बेर टोटल 13 टा कवि छथि आ जेनाकि सर कहलखिन एहिमे 7 टा महिला छथिन। हम चाहब जे अपने सब थपड़ी बजा कऽ हुनका सबके स्वागत करबनि। और एकटा सूचना अपने के और दऽ दी जे एहि बेर जे हमर सभक स्मारिका बनि रहल अइ, आइ लोकार्पण हेतै, ताहिमे लगभग 50 टा महिला के लेख कविता छनि। ओहिमे 50 टा महिला के, ओहिमे बहुत बेसी योगदान सखी बहिनपा समूह के छै, मैथिलानी समूह के। हमर आग्रह पर ओ सहर्ष लेलखिन। एहिठाम हमरा सबके सामने में छाया दीदी छथिन, सांत्वना जी छथिन, हुनकर सभक प्रयाससँ और मैथिलानी स्वाति जी छथिन, ओ सब हमर अनुरोध के, आनंद जी के प्रस्ताव के मानलखिन और अतेक रास लेख कविता सब हमरा पास आबि गेल जे ओकरा समेटनाइ मुश्किल भऽ गेल। तथापि हमसब केलहुँ अपन काज। अब कवि गोष्ठी के लेल हम आमंत्रित करै छियनि सबसँ पहिने एहिठाम कवि सबमे सबसँ वरिष्ठ रूपमे हमरा डॉक्टर आभा झा दिखाई छथिन और शिक्षाविद छथिन, संस्कृत के पीजीटी शिक्षक दिल्ली सरकार में। बहुत रास मंच पर कम्मे दिन में बहुत ख्याति प्राप्त केलखिन हैं, कएटा पोथी हिनकर प्रकाशित छनि और हमरा बहुत हर्ष संग गर्वक अनुभूति भऽ रहल अइ जे ओ हमरा सबके बीचमे हमरा अनुरोध पर एलखिन हेँ। हम छाया दीदीसँ आग्रह करबनि जे हुनका लऽ कऽ मंच पर आबथि। दोसर नाम दोसर एकटा और प्रमुख नाम जे हिंदी और मैथिली दुनू मंच पर समान रूप से देखल जाइ छथिन, जे हमर निवेदन के स्वीकार केलखिन आ हुनकर नामो छनि श्रीमती निवेदिता मिश्रा झा। हुनको हम ससम्मान चाहै छियनि जे ओ मंच पर आबथि। हमर सभक बीच में आदरणीय मधुप जी के पौत्र श्री शंकर मधुपांश जी उपस्थित छथि। बहुत नीक कविता हिनकर रहै छनि और ओ कविता हमरा सबके होइए जे ओहिसँ सीखी। नव जे कवि सब छथि हुनका सबके लेल प्रेरणा स्रोत रहै छथि हमेशा। कतहु त्रुटि होइए तऽ ओ हमेशा मार्गदर्शन करैत रहै छनि। हुनकोसँ आग्रह करै छियनि जे ओ मंच पर आबथि आ स्थान ग्रहण करथि। हमरा सभक सौभाग्य अइ जे एहिठाम दूटा आभा मातृशक्तिके रूपमे पहुँचल छथिन। हम दोसरो आभा श्रीमती आभा झाके कहबनि जे ओ मंच पर आबथि। तकर बाद हमर सभक बीचमे फरीदाबादसँ श्रीमती सविता झा सोनी उपस्थित छथिन। हिनको बारेमे कहऽ लेल हमरा पास शब्द कम पड़ि जायत। प्रायः सब मंच पर हिनका देखै छियनि हमसब, एक से एक बढ़िआँ गीत कविता के रूपमे हिनकर प्रस्तुति रहै छनि। हमर सबके बुढ़ारीमे हमर अग्रज श्री अमरनाथ झा जी, अमरनाथ मिश्र जी, क्षमा कहब, श्री अमरनाथ मिश्र जी मिथिला गृह उद्योग के नामसँ जानल जाइ छथि। बहुत रास काज हिनकर छनि मिथिलाके रूपमे, बहुत योजना छनि, कम शब्दमे वर्णन नहि कयल जा सकैए। हुनको हम सम्मान चाहै छी जे ओ आबथि। एहिठामसँ मिलन बिहारसँ श्री दशरथ मिश्र शास्त्री जी छथिन, इहो शिक्षाविद छथि, संस्कृतके प्रकांड विद्वान छथि, पुरोहित कर्मके सेहो जानकारी रखै छथिन, जेनाकि हमरा सूचना भेटल। और हमरा बहुत प्रसन्नता होइए जे हमर सबके संतनगर बुरारीमे एक से एक विभूति सब छथि, एक से एक शिक्षाविद ज्ञानी सब छथि। बहुत सा एते दिनसँ हमहूँ रहै छी, परिचय नहि यऽ, लेकिन हमरा पता लागल, हम कहलियनि जे तुरंत हुनका जे छै से स्थान देबाक चाही। अब हम श्री अखिलानंद झा रमन जी के सेहो आमंत्रित करऽ चाहै छियनि जे मंच पर आबथि। हिनका बारेमे ई जे हुनकर स्वरूपे देख के अपने लोकनि बुझि जेबनि जे नस नस में खूनक एक एक कतरा में हिनकर मैथिली बसै छनि। एकर बाद हम श्रीमती जयंती कुमारी के सेहो आग्रह करबनि जो आबथि। हुनको कविता बहुत सुंदर होइ छनि, हिंदियो में लिखै छथिन, मैथिलियो में लिखै छथिन। हम श्रीमती सांत्वना मिश्रा जी से सेहो आग्रह करबनि जे आबथि। बहुत कमे दिन में एकटा नीक कवित्री के रूप में ख्याति पाबि रहल छथिन, हिंदी मैथिली में समान रूप से लिखै छथिन। श्री आनंद मोहन झा मैथिली पोथी अहाँक द्वारि धरि, कोनो पोथीके अहाँके आवश्यकता हुए तऽ ई घर तक अहाँके पहुँचा सकै छथि। ओहिके अलावा मैथिली कविता मंच संचालन बहुत विधामे हिनकर पारंगत छथि। अब हम आमंत्रित करऽ चाहबनि श्रीमती नीलू सोनी नीलू झा के जो मंच पर आबथि। हिनका में मैथिली कविता के अलावा रंगमंच के सेहो ई कलाकार छथिन, कएटा नाटक हम देखने छियनि, बहुत नीक कलाकार छथिन। हम श्रीमती छाया झा, जिनका हम जेठ दीदी के रूप में हमेशा कहैत रहलियनि हेँ, आ हिनकर बहुत रास, हिनका बिना तऽ मंच अधूरा छै, हुनको हम आग्रह करै छियनि जे ओ मंच पर आबथि। आब सब गोटा एहिठाम आबि गेल छथि, कवि और कवित्री। मंच संचालनक भार श्रीमती आभा झा के हम देबनि और एहि कवि गोष्ठी के अध्यक्षता डॉक्टर आभा झा जी करथिन। सबसँ वरिष्ठ सेहो छथिन, जहिना कि हम कहलहुँ शिक्षाविद, संस्कृत मैथिली हिंदी सब भाषा के ज्ञान हिनका पर पास छनि, विशिष्ट ज्ञान छनि। तैँ आब हम श्री डी एन झा जी के मंच दै छियनि, माइक दै छियनि, तकरा बाद श्रीमती आभा झा मंच संचालन करथिन कवि गोष्ठी के संचालिका के रूप में। एहि परिसरमे जे केओ अन्दरमे लगेने छी अपन बाइक बा फोर व्हीलर्स, ओ कृपा कऽ कऽ परिसरसँ बाहर राखी, परिसरके खाली रह दिए। जे केओ अपन चारि चक्का गाड़ी बा दू चकिया परिसरके अन्दरमे रखने छी, ओ कृपा कऽ कऽ परिसरसँ बाहर राखी, परिसरमे केओ नहि राखी। धन्यवाद। आप इन दोनों को चालू कर दीजिए। एकटा सूचना दऽ दी, प्राथमिक शिक्षा में मैथिली आवे ताहिके लेल साक्षरता अभियान चलायल जा रहल छै। सखी बहिनपाके स्टॉल पर ओ फॉर्म राखल छै। अपने लोगों लोकनिसँ आग्रह जे ओहिमे अपने हस्ताक्षर अवश्य कऽ देबै। तकर अलावा जनगणना शुरू भऽ गेल छै आओर जनगणना कर्मी अहाँ सभक घर पर उपस्थित हेता, तऽ जनगणनामे अपन मातृभाषा मैथिली लिखेबाक लेल प्रश्न संख्या 10 मे कोड 162 से अपने सब ध्यान रखबै। निश्चित रूपसँ अपन मातृभाषा मैथिलीके अंकित करेबै। ई एकटा चूक भऽ जाइए हमरा सबसँ, जकर कारण सरकारी डाटामे उपयुक्त संख्या नहि आबि पबैए आओर बहुत तरहक लाभसँ हमसब वंचित भऽ जाइ छी। अपने सबके बुझल हैत, मैथिली अष्टम अनुसूचीमे रहितो प्राथमिक शिक्षामे नहि आबि सकल अइ। तकर एकटा बहुत बड़ा कारण इहो छै जे हम 7 करोड़के दावा करै छी जे मैथिली बजै छथि, लेकिन सरकारी आंकड़ामे 1-आध करोड़े अखन तक आबि सकलै हे। तऽ सब गोटेसँ आग्रह जे जनगणना कर्मी जहन अपने सभक घर पर एता तऽ प्रश्न संख्या 10 कोड 162 जाहिमे मैथिली अंकित छै तकरा अहाँ अंकित करबियौ। और कहबे केलहुँ जे साक्षरता अभियान चलि रहल अइ प्राथमिक शिक्षामे मैथिलीके लेल, जकर लेल सखी बहिनपाके स्टॉल पर फॉर्म राखल छै। अपने लोकनि ओहिमे जरूर हस्ताक्षर करबै आ अंकित करबै अपन नाम। अब हम मंच संचालन के लेल आजुक संचालिका श्रीमती आभा झा के दै छियनि माइक। बहुत बहुत धन्यवाद अरुण जी। हेलो, विश्व मैथिल संघ के समस्त कार्यकर्ता के हम हृदय से आभार व्यक्त करै छियनि जे एहि तरहक आयोजन, ई सब भव्य आयोजन करै छथि। और एहिठाम उपस्थित समस्त मैथिल के बहुत बहुत स्वागत अभिनंदन करै छी। मंच पर उपस्थित समस्त कविगण के, कवित्री लोकनि के बहुत बहुत स्वागत अभिनंदन। शुरुआत करै छी सरस्वती के 2 पंक्ति वंदना करैत। सदा सुमिरण करे शारदा के, श्वेत पद्मासना वर प्रदा के। सदा सुमिरण करे शारदा के, श्वेत पद्मासना वर प्रदा के। देव ऋषि ब्रह्म उर में विराजित, वेद व्यासक कलम में प्रवाहित। बुद्धि विद्या विवेक भोगदा के, बुद्धि विद्या विवेक भोगदा के, श्वेत पद्मासना वर प्रदा के, श्वेत पद्मासना वर प्रदा के। आब मंच पर जिनका आमंत्रित करै छियनि हुनका विषय में 4 पंक्ति सुनायब। अपने लोकनि गेस करबै जो के छथि। बहुआयामी छवि हिनकर छनि, सृजन संग अभिनय बेजोर, आ कला संस्कृतिक संवर्धन में जुटल रहै छथि ई पुरजोर। एक बेर जोरदार थोपड़ी से स्वागत करियौन श्रीमती नीलू झा जी के। अभियो नीलू बहन, अहाँके बहुत बहुत स्वागत अभिनंदन अछि। अभियो अपन सुंदर सुंदर प्रस्तुति दियौ। आवाज अहाँ सब गोटाके हम प्रणाम करै छी। बाबा विद्यापति जी के प्रणाम। उपस्थित अहाँ सब गोटेके हमर प्रणाम। हम एक कथा सुनाबै छी, ओकर शीर्षक अछि आजुक राम। हँ, हम ताकि रहलहुँ अछि आजुक राम। हम ताकि रहलहुँ अछि आजुक राम, किएक ओ नहि ओढ़ने रहता आवरण पुरुषोत्तम राम नामक। राम बनबाक लेल कहाँ छैक बेगरता टैग लगेबाक मर्यादा पुरुषोत्तम रामक। ओहि लेल तऽ मात्र बेगरता थिक बचा कऽ राखब अपनामे मनुष्यता। ओहि लेल तऽ मात्र बेगरता थिक बचा कऽ राखब अपनामे मनुष्यता। ओ प्रायः बुझि जेताह जे ओ नहि छथि सत्यवादी, तेँ व्यर्थ हेतनि एहन लौल आ नहि तकताह सीता सन सत्य, जिनका पर ई आन्हर समाज लगाओत लांछन आ मुँह बन्न कय सहैत रहताह ओ। ओ अपन सीताक हाथमे हाथ धरि आँखिमे आँखि मिला सदति चलताह निधोख भऽ सभक सोझाँ। एतय डेग पर डेग-डेग पर बैसल छथि रावण करय लेल प्रहार सीताक स्मिता पर आ बाँचल अछि किछु तोल एखनहु धोबीक। जे उठबैत अछि आंगुर करैत अछि प्रश्न। तैं बहिन होथि वा प्रेमिका वा होथि पत्नी ओ करै छथि प्रयत्न जो बनथि मन कर्म सँ सीता आ बनथि संगारनी ओहि रावणक जे ओहि सीताक जीवन चरित्र आ कर्मभूमि मे करैत आबि रहल छथि हस्तक्षेप। भेटबाक लेल पुरुषोत्तमक उपाधि बहुत सुंदर, त बहुत सुंदर। जानकीक अर्जल सर्वस्व जीवनक संघर्ष तपस्या थिक। वाह वाह। भेटबाक लेल पुरुषोत्तम रामक उपाधि त जानकीक अर्जल सर्वस्व जीवनक संघर्ष आ तपस्या थिक। रामसँ मर्यादा पुरुषोत्तम राम बनबाक लेल। हम नहि हम नहि देब आब अग्नि परीक्षा, हम नहि जायब एसगर वन, बहुत आब बढ़िया। हम नहि करब आत्महत्या आ नहि त्यागब अपन संतान। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत हमरा बढ़िया। लेल नहि फटती धरती, हम नहि देब भरल सभा मे प्राण, तैं हम आब देब अहाँक तीत मीठ सब प्रश्नक उत्तर। वा इच्छा हमर हम रही मौन, हम ताकि रहलहुँ अछि आजुक राम। हम अंतमे कहऽ चाहब, कतबो किछु भऽ जाइ तऽ अपना सबके रीति कखनो नहि बदलतै। जाहिके लेल हम दूटा कहऽ चाहब। कहियौ कहियौ, स्वागत है, स्वागत स्वागत। सिंह कै छै पछबा पुरबा हो रामा, जियरा पे मरे हिलकोर। आह। सिंह कै छै पुरबा पछबा हो रामा, जियरा पे मरे हिलकोर। बेटी में जन्म जो दिहा हो विधाता, भाग्य लिखी हाथोर बोथो। बेटी में जन्म जो दिहा हो विधाता, भाग्य लिखी हाथोर बोथो। धन्यवाद अहाँ सब गोटा के। बहुत सुंदर, बहुत सुंदर सोनी, बहुत सुंदर प्रस्तुति। एक बेर जोरदार थोपी से सोनी जी के धन्यवाद दियौन। आब जिनका मंच पर आमंत्रित करबनि घरबैये छथि एहिठाम के बसिंदा। कथा पिहानी लिखि सदच्छन परसथि मुख पोथी पर जाय, आ अपनहि खुट्टा पर बलगर भ कविता नव सुनौतिन आय। ई छिया श्रीमान अखिलानंद झा रमण, ओ अहाँ सब लेल, हमरा सब लेल छाया दीदी के बर। एक बार जोरदार थप्पी से स्वागत करियन हिनको। अबियौ सर, अबियौ, अहाँके स्वागत अछि, अभिनंदन अछि, स्वागत। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। विद्यापति के चरण वंदना करैत अपन समाज के वंदना करैत हम कविता अपन सुना रहल छी। मूल रूपसँ हम कवि नहि छी, स्टेज पर चमकै लेल कवितो लिखने छी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, हमरा बहुत सुंदर। खिस्सा लिखै नहि नीक लगैए, ओ तऽ भरि मोन लिखै छी। चलू, एतऽ तऽ खिस्साके गीत नहि छै। हमर पहिल कविता अइ व्याकरणक कानब। आइके डेटमे आइके दिनमे व्याकरणके समय बड़ दिक्कत भऽ रहल छै, हमहूँ कऽ रहल छी। बड़ समाज बड़ कन्फ्यूज छै, की कयल जाय। तथापि हम कहै छी, देखियौ व्याकरणक की कथन छै। ध्वनि आखर शब्दके समेटि समेटि, ध्वनि आखर शब्दके समेटि समेटि ओकर अर्थक गरिमाके गुनैत पाँति पाँतिमे कविताके आचरण भरै छलहुँ हमही व्याकरण। बहुत बढ़िया। ध्वनि बिलटल आखर भटकल, ध्वनि बिलटल आखर भटकल, शब्द पंक्ति भेद करय, हमर बनाओल मर्यादाके लोकि लोकि सब खेल खेलय। लिंग छूटल भाव भसकल, सर सर सर्कट समासक संग छूटल। बहुत बढ़िया। लिंग छूटल भाव भसकल, सर सर सस्वत समासक संग छूटल। वर्तनीक अस्मिता के बाजार में के बाजि पाओत भरल संसार में। बहुत सुंदर। शरणागत बनल छी हे शंकर, शरणागत बनल छी हे शंकर, फेर कने डमरू बजाउ, डिम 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 डिमक आवाज सँ फेर केकरो पाणिनि बनाउ। वाह वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। सहस्त्र शब्द सँ चतरल हमर रूप के, सहस्त्र शब्द सँ चतरल हमर रूप के, पाङि पाङि देलक खसाय, निर्बुधिया के व्याप्त चराचर मे, कोन अपना मे पुनगी पन पाओ। त्राहि माम त्राहि माम हे शारदे, त्राहि माम त्राहि माम हे शारदे, विपत्ति बुझि बीना बजाओ। हमरा तेजने की कविता आ खिस्सा, हमरा तेजने की कविता आ खिस्सा, साहित्य में दियौ हमर हिस्सा, साहित्य में दियौ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। आउ हम एकटा पुरान कविता सुनाबै छी। जाहि समयमे कोरोना एलै तऽ बहुत आदमी कवि बनि गेल, हमरो एहन आदमीके। ओहि कालक एकटा कविता सुनने छी। कोनो शब्द जे होइ छै ने से ब्रह्मके रूप होइ छै, ओकर उपेक्षा नीक बात नहि, चाहे केहनो करत। आ एकटा शब्द, एकटा शब्द छै, हम कनि दिन पहिने खखास एकटा शब्द छै। की छै खखास, कखन खखास करी, किए करी? आइ आइके समाजमे लोक खखसै नहि छै। खखसनाइके मतलब होइ छै मने धमकेनाइ, तऽ बहुत तरहक बात होइ छै। लोक खखसि नहि रहल छै, गद्दी मारि दै छै। हम ओहि शब्दके अहाँके स्वागत अछि। ई भारखमी कवि के लक्षण भेलै। कविता के समुद्र में से निकालल जाय। हमर एहि कविता के शीर्षक है खखास। वाह वाह, बहुत सुंदर। खखसू अहाँ करू खखास अहाँ खखसू। वाह वाह। खखसू अहाँ करू खखास अहाँ खखसू। गायक हो वा होत क्यो वक्ता, सुन्दर स्वरक सबके बेगरता। भाषक लेल एक्के आस, माइक पकड़ि करत खखास। वाह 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 वाह। गायक हो वा होत क्यो वक्ता, सुन्दर स्वरक सबके बेगरता। भाषक लेल एक्के आस, माइक पकड़ि करत खखास। तैं बाजैसँ पहिने खखसू, तैं गाबैसँ पहिने खखसू। जँ चाहै छी मध चबटुगराबी, हल्लुक हल्लुक खखसू। खखसू अहाँ करू खखास अहाँ खखसू। खखसू अहाँ शक्ति उपस्थित दर्ज करू, रही चाहे जाहि ठाम। अहाँ शक्ति उपस्थित दर्ज करू, रही चाहे जाहि ठाम। श्रेष्ठ जन अपन मानक खातिर डोरिये सँ पहिने खखसैत। वाह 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 वाह। अहाँ शक्ति उपस्थित दर्ज करू, रही चाहे जाहि ठाम। श्रेष्ठ जन अपन अपन मानक खातिर डोरिये सँ पहिने खखसैत। अहाँ पुरखा के सीखल सीखू, अहाँ मर्यादा लेल खखसू। मुसूरन के दिन मरहन्ना मुहगर बनै लेल खखसू, खखसू। अहाँ करू खखास, अहाँ बहुत बढ़िया। खखसू, अहाँ करू खखास, अहाँ खखसू। जखन अहाँ देखबै कि अन्हार छै, सुनसान जगह छै, लोकके डर होइ छै, तखनो लोक डर भगबैके लेल खखसै छै। केना देखियौ, धक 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 जी धड़कै, धक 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 जी धड़कै, सोझाँ हो जँ कुप अन्हार, चलू चौंकि चौंकि चौचक बनि, अबू तोहू गोमू आ खखसू। धक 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 जी धड़कै, सोझाँ हो जँ कुप अन्हार, चलू चाँकि चाँकि चौचक बनि, तोहू अबू गोमू वाह आ वाह खखसू। वाह वाह। भूलोक मे अबैत रहै छै नाना विध जंजाल, सिद्ध करू अहाँ एहि विद्या के डर भगबै लेल खखसू, खखसू। अहाँ करू खखास, अहाँ खखसू, खखसू। अहाँ करू खखास, अहाँ खखसू। एकटा खखास देखियौ, पुच्चा लफंगा अधम लोक, पुच्चा लफंगा अधम लोक, रचय प्रपंच जखन सभा मध्य, एके खखास में सरपंच के अकक्का, केला सबके सकदम। पुच्चा लफंगा अधम लोक, रचय प्रपंच जखन सभा मध्य, एके खखास में सरपंच कक्का, केला सबके सकदम। अहाँ ओहन खखास के खसू, अहाँ दुष्टात्मा के धरहंग करू, उपराग नहीं आ मरू रात अबैत अहाँ खसू। वाह वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, जमा देलियै। खखास अहाँ खसू, वाह वाह। खसू। जँ सुतल समाज हो भेर नींद, तो सुरक्षा भ जाय दोसरक आस, ताहि जँ सुतल समाज हो भेर नींद, तो सुरक्षा। देखियौ एकटा धिया पुता सब नहि बुझै, पुरान लोक जे देखियौ अपना सब है गाँव में रहै छलै, कोतवाल जे टाही मारै छै तकर। वाह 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 वाह, माला भरि। जँ सुतल समाज हो भेर नींद, तो सुरक्षा भ जाय दोसरक आस, ताहिक छौंक दय बना ठहक, गामक कोतवाल करे खखास। वाह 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 वाह। जँ सुतल समाज हो भेर नींद, तो सुरक्षा भ जाय दोसरक आस, ताहिक छौंक दय बना ठहक, गामक कोतवाल करे खखास। ठक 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 लाठियो खटकाबै, आ बाजै रमन बाबू हे। जगले रहो। वाह वाह। जागू उठू उठू, अहाँ लियौ संज्ञान आ खखसू, खखसू। अहाँ करू खखास, अहाँ खखसू। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आइ देखियौ ने हिनकर एनर्जी, स्टेज पर में कनिया के लऽ कऽ सेहो एलखिन हेँ, तें एते एनर्जी छनि, पूरा ट्रेनिंग दऽ कऽ छाया दीदी लायल छलखिन। शाबाश, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बड़ खखसलहुँ अहाँ सब। दू पानि सुनियौ पहिले। जरै अछि प्रीत के डिबिया, रहै अछि मोन सब बतिया, टूटै अछि धैर्य के बखिया, अहाँ एबै पिया कहिया। एक बेर थोपड़ी तऽ बजबियौ अहाँ सब जोरसँ। कवि के एनर्जी भेटै छै थोपड़िएसँ। एहि खाली कुर्सी सब तऽ बजेतै नहि। कनि अपने अपन कनिया सब, अपन अपन आंगन वाली के सबगोटे फोन करियौन जे एहिठाम एथिन, कनि हमरो सबके हौसला बढ़ेथिन। आब जिनका मंच पर आमंत्रित करबनि हुनका लेल कही तऽ शब्द शब्द में माटिक सौरभ, शब्द शब्द में माटिक सौरभ, भावक गुम्फन करति अशेष, सखी बहिनपा में अगुआ भ मिथिला में बनबति परिवेश। एक बेर जोरदार थोपी से स्वागत करियौ श्रीमती सांत्वना झा जी के। बहुत बहुत स्वागत अभिनंदन सांत्वना। आओ अपन सुंदर सन प्रस्तुति दियौ। मधुर सांत्वना मिश्रा जी मधुर मधुर प्रस्तुति दियौ अपन। आओ स्वागत। बहुत बहुत आभार दीदी। बड़ सुंदर। मैथिली छी हम, मैथिली छी हम, मैथिली हमर पहचान यो। बहुत सुंदर। भाषा हमर लिपि हमर गुमान यो। मैथिली छी हम, संगहि आनो भाषा आ संस्कृतिक राखै छी हम सब ध्यान यो। मैथिली छी हम, मिश्री सँ मधुर हमर मैथिली, जाहि देश जाय ओहि में घुलि जाइ छी, जाहि देश जाय ओहि में घुलि जाइ छी। अपन माटिक स्पर्श मात्र सँ अपन भावक दाहक संग पुनः अपन दुनिया में रमि जाइ छी। मैथिली छी हम। विश्व मैथिल संघक एहि मंच के हमर कोटि कोटि प्रणाम यो। मैथिली छी हम, मैथिली छी हम। बहुत सुंदर, बहुत सुंदर। चलो किछु गप करी। हमर जे रचना है एकर शीर्षक है चलू किछु गप करी। चलू किछु गप करी अपना द, चलू किछु गप करी अपना द, किछु फलना द, कमजोर पड़ि रहल संबंधक डोर द, किछु गप करी अवग्रह में पड़ल सामाजिक अव्यवस्था द, चलू किछु गप करी स्त्रीक भऽ रहल अपमान द, भूख परका राजनीति द, भूख परका राजनीति द, नौकरी कतेक के बाँचल, नौकरी कतेक के बाँचल, कतेक के छूटल, अधर में लटकल परान द, बिन भोजन के मायक दूध सुखायल, बिन भोजन के मायक दूध सुखायल, दूधमुहा बच्चा सभक भूख सँ बिलखि बिलखि कोना प्राण त्यागल, कोना प्राण त्यागल, कतौ लवारिस बनल माय, कतौ लवारिस बनल माय तऽ कतौ बदला गेल बापक लहास। चलू किछु गप करी। आँखि मुन्ने नेता द, आँखि मुन्ने नेता द, समाजक रक्षक कोना बनल गरीबक भक्षक, मनमानी करैत पुलिसिया तंत्र द, धर्मक पाछा मिटा रहल भाईचारा द, पंगु बनल तमाशा देखनिहार द, चलू किछु गप करी। बहुत बढ़िया। दहेजक बलि चढ़ैत बेटी द, बहुत सुंदर, बहुत सुंदर। घाव पर का नून छिटनिहार द, चलू किछु गप करी, चलू किछु गप करी। बहुत सुंदर। और एहि के संग हम एकटा और अपन रचना अहाँ सबके सुनाब। स्वागत है, स्वागत है। एकर शीर्षक अछि दौड़ि रहल छी। दौड़ि रहल छी, दौड़ि रहल छी, जीवन दौड़ा रहल अछि, दौड़ि रहल छी, जीवन दौड़ा रहल अछि, जीवन पथ जीवनक सार सिखा रहल अछि, दौड़ि रहल छी। बिन उद्देश्यक जीवन निरर्थक, बिन उद्देश्यक जीवन निरर्थक, कहियो कहियो समय जना रहल अछि। आँखि मुनि लै छी हम किछु नहि देखै छी, आँखि मुनि लै छी हम किछु नहि देखै छी, जागल मे ककरो पर आंगुर उठा रहलहुँ जँ हम, जागल मे ककरो पर आंगुर उठा रहलहुँ जँ हम, अपन कमी सुतल मे आत्मा गना रहल अछि। दौड़ि रहल छी, जीवन दौड़ा रहल अछि, अपना मोने, अपना मोने हम हरदमे सत्य, अपना मोने हम हरदमे सत्य, विचारक भेद मेटा रहल अछि, अपना क्षुद्रता नहि हम देखी, अपना क्षुद्रता हम नहि देखी, अनकर छोट छिन गप समाज मे घुमा रहल छी, घुरिया रहल छी, सत्य के असत्य कहै, असत्य के सत्य कहि चिचिया रहल छी, दौड़ि रहल छी, जीवन दौड़ा रहल अछि। बहुत सुंदर। लाजक गहना, लाजक गहना बेच एलहुँ कोनो हाट पर, लाजक गहना बेच एलहुँ कोनो हाट पर, आब हमर की चोर होयत, लाजक गहना बेच एलहुँ कोनो हाट पर, आब हमर की चोरी होयत, मोन के परितारि रहल छी, मोन के पलटाय रहल छी, सबके झुठला रहल छी, खुशिये उत्सव मना रहल छी, दौड़ि रहल छी, जीवन दौड़ा रहल अछि, जीवन दौड़ा रहल अछि। एहि के संग हम अपन जे वक्तव्य बहुत सुंदर, बहुत सुंदर। आर सब गोटा के कोटि कोटि नमन जे ई आयोजन कर्ता सबके बहुत बहुत आभार व्यक्त करै छियनि। बहुत सुंदर, जीवन दौड़ा रहल अछि। बहुत सुंदर प्रस्तुति देलनि सांत्वना। लगेबै रंग की प्रियतम कमलनी सन्मुखाकृति पर, लगेबै रंग की प्रियतम कमलनी सन्मुखाकृति पर, रंगल सदिखन रहैया जे अहीं के प्रेम के रंग में। बाबा तऽ कहियौ मजा तऽ तखन हेतै जे बाबा हेतै। आब जिनका मंच पर आमंत्रित करबनि ओ छथि श्री दशरथ मिश्र शास्त्री जी। बहुत रास गीत कविता लिखै छथि आ हिंदी और मैथिली दुनू में पकड़ छनि। बहुत रास सम्मान से सेहो आभूषित छथि। जोरदार थोपड़ी से स्वागत करियौन श्रीमान दशरथ मिश्र शास्त्री जी के। बहुत बहुत स्वागत, अभिनंदन अछि अहाँके, स्वागत अछि। हमर अपन के सामने में। ठीक छै संचालन बहिन। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया बहुत बढ़िया। चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। मातस्त्वदीयपदपङ्कजभक्तियुक्ताः ये त्वां भजन्ति निखिलान् परान् विहाय ते निजरत्वं हि यान्ति कलेवरेण। भुवनिवायुगगनाम निर्मितेन मोहांधकार भरिते हृदय मदीये मातः सदैव कुरुवासमुदार भावे स्वीयाखिलानवयव सुप्रभावी शीघ्रं विनाशय मनोगत मंदकारम। सबके प्रणाम करै छी। जेना अपना सबके एहिठाम एकटा परंपरा रहलैए जे कोनो चीजक प्रारंभ करै छी ओहिसँ पहिने जे देवता आदिशक्ति माँ भगवती तिनका साक्षी मानि कऽ कोनो कार्यक्रमके शुरुआत करै छी। हमरा याद आबि गेल जहन हम गाँवमे रही, हमर घर भेलै बसैत चाँदपुरा, तऽ जहन गाँवमे रही तऽ दुर्गा पूजामे हमसब 4टा 5टा नाटक करैत रहियै। खास कऽ जे दशमी दिन, जे दिन भगवतीके भसान होइ छलनि हेँ, ओहि दिन देखियै जे गाँवमे सबके शोक भऽ जाइ, बड़ा दुख भऽ जाइ, किया तऽ बेटीके जे महत्व छै ओ स्वयं जगदम्बा सीता माताके अपना सबके क्षेत्रमे जन्म भेल छनि, तऽ ओहिके बारेमे नहिए बेसी कही तऽ सएह ठीक है, किया तऽ हमर ज्ञान किछु अल्प अइ। अपने सबके समक्षमे ठाढ़ छी, इएह बुझै छी अपना आपके विशेषता। अपने सबके आशीर्वाद होइत रहतै तऽ बढ़िआँ बात। तऽ हमसब एकटा विचार केलियै जे दशमी दिन सबसँ नीक नाटक हमसब आयोजन करी, जे ई जे दुख छै एहि दुखके हमसब सुखमे बदलि दी, भले बादमे जे होइ। तैँ नाटक करैत रही तऽ सबसँ पहिने जे गोसाउनिक गीत एहिठाम भेलै ओ बहुत बढ़िआँ भेलै, आ ओहिसँ पहिने जे स्वस्ति वाचन भेलै तऽ एहिठाम तऽ साक्षात जे छै अपनेके से बाबा विराजमान छथि। जाहिठाम रामके नाम होइ छै ओहिठाम हनुमान जी पहुँच जाइ छथि आ जाहिठाम हनुमान पहुँच जाइ छथि ओहिठामसँ बाधा दूर भऽ जाइ छै। पहुँच नहि सकै छै ओहि क्षेत्रमे जाहिठाम हनुमान जी गदा लऽ कऽ ठाढ़ भऽ जाइ छथिन। तऽ बाबा विद्यापति जिनका सेवामे स्वयं जे पराब्रह्म संसारक रचयिता कहै छै नमो विश्व सिदे तदनु बिभ्रते अथ विश्वस्त संघत्रे तुभ्यम त्रेधा स्थितात्मने के भगवान शिव स्वयं उगना बनि कऽ आबि गेल छथि सेवा करऽ लेल। तऽ एहिठाम तऽ बाधा छैहे नहि। तैं कहलियै जे एकटा अपन जे पावन धाम अइ ओहि पावन धामके ऊपरमे एकटा हम रचना केने छी। एकर शीर्षक छै मिथिला पावन धाम। स्वर्गहु सजे निर्मल पावन, स्वर्गहु सजे निर्मल पावन, कीर्त जिनक अछि मधुर सुहावन, मंडन मिश्र अयाची धरती, मंडन मिश्र अयाची धरती, विद्यापति के ई गाम करई छी, मैथिल के हम प्रणाम करई छी, मैथिल के हम प्रणाम, मिथिला मैथिल पावन धाम। बहुत सुंदर, बहुत सुंदर। मिथिला मैथिल पावन धाम। अयाची मिश्र जिनका नाम रहन भवनाथ मिश्र, विद्वान रहथिन, गुरुदेव रहथिन, लेकिन ककरो से किछु लेलखिन नहीं, तऽ नाम हुनकर जे छै से परिवर्तित भऽ गेलै, अयाची नाम पड़ि गेलनि अयाची। मंडन मिश्र के बारे में जानते छी अपने सब, जिनकर तोतो संस्कृत में बात करैत रहथिन, ओ अपन सभक मिथिला धाम अइ। देवभूमि जगदम्बा जननी, देवभूमि जगदम्बा जननी, सीता के करै छी सेवा, देवभूमि जननी जगदम्बा, सीता के करै छी सेवा, ब्रह्म जतय चलि आयल छथि, ब्रह्म एहिठाम ब्रह्म लेलियनि हेँ हम राम भगवान के, चलिए के नहि एला है, रथ पर नहीं एला, पैरे चलि के एला। बहुत सुंदर, बहुत सुंदर। आइ हमर वाह वाह। ब्रह्म जतय चलि आयल छथि, विश्वरूप में करै छी, मैथिल के हम प्रणाम करै छी, मैथिल के हम प्रणाम, मिथिला मैथिल सुंदर धाम, मिथिला मैथिल सुंदर धाम। आब एकर जे स्वरूप छै, कहै छलै नहि जे ओ अहाँ कतऽ रहै छी, ओहिठामका चौहद्दी की छै, तऽ देखियौ अपन मिथिलाके चौहद्दीके कनि एक रत्ती कल्पना केलियै ये। शिव सँ जतय बहै छथि गंगा, शिव सँ जतय बहै छथि गंगा, अमृत पीब हम सब छी चंगा। हम सब अमृत पी लेने छियै, मिथिलावासी अमर छथि। ओ गुण छै जे विश्व में हम सब पसरल छी। शिव सँ जतय बहै छथि गंगा, अमृत पीब हम सब छी चंगा। भोर साँझ नित पूजा मंगल, भोर साँझ नित पूजा मंगल, शंखनाद के गान गोसावनी सबसँ गीत प्रधान, गोसावनी सबसँ गीत प्रधान करै छी मैथिल के हम प्रणाम करै छी, मैथिल के हम प्रणाम। मिथिला मैथिल पावन धाम, मिथिला मैथिल पावन धाम। आब देखियौ, बहुत सुंदर। एहिठाम एकटा कनि विचार आबि गेलैए आशीर्वाद के। अपना सबके एहिठाम साष्टांग जे प्रणाम जे पिता माता, हम देखलियनि सूर्यकांत मिश्र, अपने सब नाम सुनने हेबनि हुनकर, जे बेलायत में संस्कृत विश्व अंग्रेजी के कोनो विश्वविद्यालय में जे गणित विभाग के विभागाध्यक्ष रहथिन डॉक्टर सूर्यकांत मिश्र, आ ओ जहन गाम अबथिन तऽ हुनका देखियनि जे सब बूढ़ के ताकि ताकि कऽ आ हुनका माथा पर अपन पैर राखि, ओ हुनका चरण पर अपन माथा राखि देथिन। हे बौआ, हमरा माटि लागल अइ पैर में। हे भगवान, कक्का ई की कहलियै? कहलकै के बात? हे हमरा तीर धनुष मारि दिअ, हमरा कोनो चिंता नहि अइ, जाबे तक हिनकर हम पैर नहि धोबनि हम नाव पर हिनका नहि चढ़ेबनि। ओ बाबू, पत्थरो जहन महिला बनि जाइ छै तऽ हम कतऽ जायब? तऽ सएह ओ हमर भाय साहेब कहै छथिन हेँ जे अहाँके नहि गोर लागै छी कक्का, अहाँके जे चरणमे जे रज लागल छै तकरा माथामे तिलक लगाबै छियै हम, जा अहाँके आशीर्वाद ता ओहिठाम हम। संस्कृति अछि एखनो बाँचल, संस्कृति अछि एखनो बाँचल, संस्कार घर घर में राखल। जतय कतहु हम वास करै छी, जतय कतहु हम वास करै छी, नहि बिसरी ओ गाम करै छी, मैथिल के हम प्रणाम करै छी, मैथिल के हम प्रणाम। मिथिला मैथिल सुंदर धाम। एखनो अपना सबके एहिठाम भोर साँझ के आरती हेबे टा करै छै। साँझ परात सोहर गाबथि, साँझ पराती सोहर गाबथि, सबके सब सुंदर छथि भावती। एहन भाग्य हम कतहु न देखल, एहन भाग्य हम कतहु न देखल, जे अपन गाम करै छी, मैथिल के हम प्रणाम। मिथिला मैथिल पावन धाम। गंगा कोसी बागमती छथि, गंगा कोसी बागमती छथि, गंडक ककुरा झार बहै छथि, सहज सुहावन उपज अछि, शीश गहुम ओ धान प्रसिद्धि, दही माछ मखान प्रसिद्धि, दही माछ मखान करै छी, मैथिल के हम प्रणाम करै छी, मैथिल के हम प्रणाम। मिथिला मैथिल पावन धाम। आब एकटा अंत में अपनो सबसँ निवेदन जे हमर बहिन बार बार कहै छथिन हेँ जे कनि थोपड़ी बजबियौ, थोपड़ी जोर से थोपड़ी बजबियौ, एनर्जी भेटतन कवि जी के। तैं थोपड़ी कनि बजेबै तहन ने मोन लगतन गबै में। ओहिके लेल अपने से निवेदन, आशा अछि सब करबे करबै, आशा अछि सब करबे करबै, अपन ध्यान तखनहु ने बिसरबै। माँ मिथिला जे मातृभूमि छथि, माँ मिथिला जे मातृभूमि छथि, तिनकर राखब ध्यान। ओ मैथिल भाई बहिन प्रणाम, ओ मैथिल भाई बहिन प्रणाम। मिथिला मैथिल पावन धाम, मिथिला मैथिल पावन धाम, मिथिला मैथिल। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर मिथिला वर्णन सुनौलनि, बहुत नीक। न जानी कौन बात पर अहाँ रुसलियौ, कोना क रूप सीख प्रीति सँ हुसलियौ। न जानी कौन जोगिनिया नजर लगौने आई, चढ़ल बसंत में परदेश जा बसलियौ, चढ़ल बसंत में परदेश जा बसलियौ। आ भागले हेता ने जे जेता, कहू एहि बसंत में जे परदेश जेता। आब जिनका मंच पर आमंत्रित करबनि ओ युवा कवि छथि, हमर सभक छोट भाय। मनमोहक स्वर छनि आनंदक, रचना रचथिन खूब सम्हारि, हिनके अथक प्रयासक बल पर पहुँचल पोथी अहाँक दुआरि। एक बेर जोरदार थोपड़ी से स्वागत अभिनंदन करियौन आनंद मोहन झा जी के। आउ आनंद, अहाँ अपन सुंदर सन प्रस्तुति दियौ, स्वागत अछि। मिथिलाक उत्तर हिमगिरी झुकि झुकि करै प्रणाम यौ, मिथिलाक उत्तर हिमगिरी झुकि झुकि करै प्रणाम यौ। मिथिलाक आंगन मे खेलथि कमला कोशी बलान यौ। कवि कोकिल विद्यापतिक चाकर उगना स्थान सँ उत्तर गंगापुर छै एकटा गाम यौ। बासी छी हम ओतय के, आनंद मोहन झा अछि हमर नाम यौ। बहुत सुंदर, बहुत सुंदर, स्वागत है। सब दर्शक लोकनि के यथोचित हमर प्रणाम यौ, यथोचित हमर प्रणाम यौ। बहुत सुंदर, बहुत सुंदर। सबसँ पहिल धन्यवाद एहि संस्था के जे खुला आकाश तर कवि सम्मेलन करेबाक हिम्मत जुटेलथि। दोसर धन्यवाद देब एहिठमन उपस्थित दर्शक के जे कवि खुला आकाश तर कवि सम्मेलन सुनबाक साहस जुटौने छी। तेसर धन्यवाद देब ओहि दर्शक लोकनि के जे कवि के सुनि कऽ थपड़ियो बजा दै छियै। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत सुंदर। जे बैसल सुनै छियै, देखै छियै, लेकिन कान से सुनै नहि छियै, थपड़ी नहि बजबै छियै। बहुत सुंदर। पाँचम धन्यवाद देब ओहि खाली कुर्सी के जे इंतजार में छै, जहन सांस्कृतिक कार्यक्रम हेतै तऽ हमरो एतऽ आबि कऽ केओ बैसता। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। मोन पड़ैया किछु दिन पहिले कोरोनाक वैक्सीन एलैया, माछ किनबाक लेल गृहिणी कहली, वएह बीचमे बर्ड फ्लू आबि गेल रहै, माउस पर सँ चोटे खत्म रहै, माछ लग एक ठमन गेलियै बड भीड़, दोसर ठमन गेलियै ओतौ बड भीड़, तेसर ठमन गेलियै ओतौ बड भीड़, लेकिन कहलियै आब जँ तऽ नहि लेब तऽ अहूँके बियाह भेल बुझते हेबै। वाह वाह, बहुत सुंदर। तथापि कहुना घुसलहुँ ओहि भीड़मे, माछ वला के कहलियै हो केना? 150 वला माछ कहैया 300 टका। पुछलियै एना किया? तऽ कहैया बर्ड फ्लू भेलैया, माउस सब तऽ केओ किनतै नहि, सब माछे किनतै। तेँ हम पुछलियै किया ओ वैक्सीन लगा के एलैया? बहुत बढ़िया। ओहि भीड़सँ निकलैत रही, एगो सज्जन पुछला माछ भेट गेल? हम कहलियनि हम तऽ बेतरनी पार केलहुँ, अहाँ लाइनमे लागू नहि तऽ घर पर जे हैत से अहीं बुझबै। बहुत सुंदर, बेलना राखल हेतनि। हम नहि कहलहुँ हेँ। अनुभव छै यौ। कहलहुँ हेँ जे खुला आकाश तर संस्थाके धन्यवाद एहि दुआरे देलियनि जे हिंदी भवनमे एकटा कवि सम्मेलन होइत रहै, मुख्य कवि जे रहथिन जेना हमर सबके आभा दीदी छथिन जे मुख्य कवि रहथिन ओ अपना समयसँ आधा घंटा विलम्ब पहुँचलखिन। गेट बंद भऽ गेल रहै। गार्डके कहलखिन जे हमरा जाय दिअ। ओ कहलकै जे आब गेट बंद भऽ गेलै, आब नहि जा सकै छी अहाँ। कहलखिन एना केना हेतै? हमही मुख्य कवि छियै, हमरे नहि जाय देबह? कहलखिन अहाँ मुख्य रहियै या प्रमुख रहियै या किछु रहियै, आब गेट बंद भेलै, आब अहाँ नहि जेबै। जहन बड्ड घमर्थन भेलै तऽ कहलखिन यौ श्रीमान, अहाँ एकटा कविके अन्दर घुसेबाक लेल हम 20 टा श्रोताके बाहर नहि करबै। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। एहि खुला आकाशमे कार्यक्रम कवि सम्मेलन करबाक लेल संस्थाके बहुत बहुत धन्यवाद। हिम्मत के बात छै। हँ, करेजाके बात छै, करेजगर छथि। आउ हम अपन कवि कविता सुनबै छी अपने लोकनिके। पहिल कविता अछि मैथिली। जिनका घर सँ विलुप्त मैथिली वाह वाह वएह बनल छथि ठीकेदार। जिनका घर सँ विलुप्त मैथिली वएह बनल छथि ठीकेदार। बड़का बड़का मंच चढ़ि ओ मैथिलीक करथि प्रचार। बहुत सुंदर, बहुत सुंदर। मैथिलीक करथि प्रचार। यदि ओहि बाउंड्री के अंदर में हमर आवाज छै तहन तऽ ठीक छै, एते दूर ताली बजलै। जँ बाउंड्री के उम्हरो सुनै छियै, वीवीआईपी अहाँ सब छी, सब वीआईपी छथि, अहाँ सब वीवीआईपी, तऽ अहूँ सब थपड़ी बजेबाक दुस्साहस कऽ लेबै। धिया पुता संग इंग्लिश हिंदी बाजैत रहैत छथि श्रीमान। मंच चढ़ैते मातृभाषा लए आबैत छनि मनमे सम्मान। मातृभाषाके धीरे धीरे हमसभ मातृभाषा बनेने जाइ छी, एहि पर विचार करक चाही। बहुत बढ़िया। जहिना मायके दूध जहन अहाँ अमूलके या कोनोके लै छियै तऽ ओहिपर लिखल रहै छै मायके दूध बड्ड महत्वपूर्ण होइ छै 6 महीना तक, तहिना मायके बोलियो महत्वपूर्ण होइ छै। तऽ धिया-पुता संग इंग्लिश हिंदी बाजैत रहैत छथि श्रीमान। मंच चढ़ैते मातृभाषा लए आबैत छनि मनमे सम्मान। बहुत सुंदर। मातृभाषाक सम्मान ताधरि जाधरि घर बाजत ने देबाल। ओहन माहौल घरमे अनियौ जे घरक देबाल मैथिली बजबाक चाही, बच्चा तऽ स्वतः बजतै। मातृभाषाक सम्मान ने ताधरि जाधरि घर बाजत ने देबाल। सब क्यो बाजै मायक भाषा बुनियौ सब एहन एक जाल। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। बुनियौ सब एहन एक जाल। तऽ जाल कोना बुनेतै? आबै पाठशाला मे मैथिली करैत जाउ ने से ओरियान। आबै पाठशाला मे मैथिली करैत जाउ ने से ओरियान। खल खल हँसतै मैथिलीक तखने घर अंगना ओलती खरियान। खल खल हँसतै मैथिलीक तखने घर अंगना ओलती खरियान। नेना संगे माय बापो बजतै। आब हम ई नहि उम्मीद करै छी जे ककरो माय बापसँ बच्चा सिखतै मैथिली, किया तऽ माय बाप तऽ बजबे नहि करै छै। बाप जेहो कनि मनि कहै छै, माय कहै छै है मैथिली बजतै, हिन्दी बाज। बाहरमे कॉलोनीमे सब हिन्दी बजै छै, इंग्लिश बजै छै, सब कहतै जे केहन हीन बच्चा छै, लेकिन दीन हीन के छै से तऽ अहाँ सब बुझिए जेबै। तऽ तैं माय बापसँ बच्चा नहि बजतै। गाममे देखै छियै पित्ती कहै छथिन जे रे बौआ, पहिले कहै छथिन रे उम्हर नहि खेलो इम्हर खेलो, आब कहै छथिन ए इधर क्यों खेलना इधर खेल। तऽ नेन्नेसँ माय बापो बजतै, नेन्ना संग माय बापो बजतै, आ बजतथ सब बूढ़ पुरान। गर्वसँ होयत छाती चाकर, सब पौता निजसँ सम्मान। गर्वसँ होयत छाती चाकर, सब पौता निजसँ सम्मान। जँ मैथिलीक नाम ककरो छाती चौड़गर भेल हुए तऽ थपड़ी बजा देबै, नहि भेल हुए तऽ अहाँके ऊपर जिम्मेदारी अछि। बहुत बढ़िया। आउ एकटा बसंत पंचमी सँ फगुना जाइ छै लोक, तऽ फगुनायल एकटा जे छै से रचना अपन प्रस्तुत करै छी। स्वागत अछि। होरी मे भांग घोरै छै गोरी। बहुत सुंदर, बहुत सुंदर। होरी मे भांग घोरै छै गोरी होरी मे, एहि मे जरूर मरीचक दाना, एहि मे जरूर मरीचक दाना, चिन्नी दूध मे पोस्ता दाना, चिन्नी दूध मे पोस्ता दाना, काबुली बादाम पिसै छै गोरी, हो हो काबुली बादाम पिसै छै गोरिया होरी मे। जय हो। होरी मे भांग पिसै छै गोरिया होरी मे, पीसू लौंग इलायची काजू, पीसू लौंग इलायची काजू। पहिले लोक खाली मरीच दऽ दै छलैया, भऽ गेलै। आब कनि मॉडर्न जमाना एलै, कनि काजू किशमिश हेबाक चाही। पीसू लौंग इलायची काजू, पीसू लौंग इलायची काजू, केरा आनि दियौ भाई राजू, केरा आनि दियौ भाई राजू, भांग पीबा आयल नब तुरिया, हो भांग पीबा आयल नब टोलिया होली में, होरी में भांग पीसै छै गोरिया होरी में। बहुत सुंदर, जय जय। भोर पीबै छै भोग विलासी, कखन के पीबै छै तकर वर्णन। भोर पीबै से भोग विलासी, दुपहरिया में सत्यानाशी, भोर पीबै से भोग विलासी, दुपहरिया में सत्यानाशी, साँझ पीबै छै, हे साँझ पीबै देखू रंग रसिया, हो साँझ पीबै देखू रंग रसिया होरी में, बाबा होरी में भांग घोरै छै गोरिया होली में, होरी में हो, होरी में हो, होरी में हो, होरी में हो, होरी में, होरी में भांग पीबै छै रसिया, होरी में, होरी में भांग पीसै छै रस होरी में। बहुत बहुत धन्यवाद हुनका सबके जे थपड़ी बजेलहुँ, हुनका विशेष धन्यवाद जे थपड़ी नहि बजेलहुँ। एहिके संग संचालिका महोदयके बहुत सुंदर, बहुत सुंदर होली के गीत से झमका देलखिन माहौल के आ मिथिला मैथिली के वर्णन केलनि। तऽ दुल्हन हमहूँ सुनाबी। मातृभाषा अनुरागी थिकहुँ और सँ, आ मैथिली कान रहली तदपि नोर सँ। मातृभाषा अनुरागी थिकहुँ और सँ, मैथिली कान रहली तदपि नोर सँ। अपन नेना बजै तू तड़ाका जखन, अपन नेना बजै तू तड़ाका जखन, मुस्कुरा मुँह में जाबी लगाबी अहाँ, मुस्कुरा मुँह में जाबी लगाबी अहाँ, मारी झटहा कते के खसाबी अहाँ, बिना बातक बुझौअली बुझाबी अहाँ। बहुत बहुत धन्यवाद। आप जिनका मंच पर आमंत्रित करबनि, गीत कवित रचि रचि गबैत छथि, राग ताल आ राग ताल लय छंदक योग, हिनक प्रयासे नगर नगर धरि गमकल मिथिला गृह उद्योग। एक बेर जोरदार थोपड़ी से स्वागत करियौन श्री अमरनाथ मिश्रा जी अलबेला के बहुत बहुत स्वागत अभिनंदन अछि अपने के। अबियौ सुंदर सन काव्य पाठ करियौ। स्वागत। हाँ भाई। मंच के प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद एतेक प्रेम देबाक लेल। अहिना अहाँ सब प्रेम बनेने रहियौ। जतेक दर्शक दीर्घा में हमर समाजक अग्रज वरिष्ठ माय बहिन सखा बंधु अनुज जतेक छी सब गोटे के प्रणाम करै छी। और हमरा जे छै से अवसर भेटल है जे हमहूँ अपन किछु रचना पाठ करी, तऽ हम जे छै से अपन रचना पाठ सुना रहल छी। चूँकि बसंतक आगमन भऽ गेल छै, बसंतक आगमन में ई विश्व मैथिल संघ द्वारा विद्यापति स्मृति पर्व समारोह के आयोजन है, तऽ हमर पहिल प्रस्तुति बसंत गीत रहत। बहुत स्वागत, स्वागत अछि। ऋतु बसंत फागुन अछि आयल, नवल कुंज नव पल्लव पायल, ऋतु बसंत फागुन अछि आयल, नवल कुंज नव पल्लव पायल, भ्रमर करे गुणगान हे, मन कमल फुलायल, ऋतु बसंत फागुन अछि आयल। आज प्रकृति उधियायल आचर, आज प्रकृति उधियायल आचर, वन उपवन अछि पुष्प सो साजल, वन उपवन अछि पुष्प सो साजल। बहुत सुंदर, बहुत नीक। हरियर भेल चाचर चास हे, मन अति हर खायल। बहुत सुंदर। ऋतु बसंत फागुन अछि आयल, चंपा फूलल चमेली फुलायल, चंपा फूलल चमेली फुलायल, तीसिक फूल सो खेत सब साजल, तीसिक फूल सो खेत सब साजल, और फूलल कचनार हे, मन मुदित जुरा। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर। ऋतु बसंत फागुन अछि आयल। बसंत ऋतु में मज्जर भऽ जाइ छै आम में, तऽ किछु शब्द ओहि पर में छै। टप टप चुबै मधुर रस मंजरी, टप टप चुबै मधुर रस मंजरी, लाल पाखी तीमर अछि लागल, बहय बसंती बयार हे, मन मदन रसायल, ऋतु बसंत फागुन अछि आयल। गम गम करय सघन वन उपवन। ध्यान भटकेबै तहन मजा नहीं आते। जोरदार थोपड़ी दियो एक बेर। गम गम करय सघन घन मधुबन, कोयली कुहकय झाखुर बैसल, गम गम करय सघन घन उपवन, कोयली कुहकय झाखुर बैसल, कागा कुचरय चार है, पाहुन घर आयल। ऋतु बसंत फागुन अछि आयल, नवल कुंज नव पल्लव पायल। भ्रमर करे गुणगान है, मन कमल फुलायल। ऋतु बसंत फागुन अछि आयल। बहुत सुंदर, बहुत नीक, बहुत नीक। दोसर, हमसब मैथिल छी आ मिथिला निश्चित रूपसँ हमर माय थिकी और हुनकर मतलब दूध अन्न और स्नेहसँ पालल ई जे ई शरीर छै, तऽ हुनका प्रति जे छै से बेर बेर जे छै से किछु किछु लिखा जाइए, तऽ भाव छै। हम अपना आपके ओतेक बड़का कवि तऽ नहि बुझै छियै, लेकिन भावसँ लिखै छी मोनसँ, तेँ एकटा जे छै से स्वागत है। सुना रहल छी। परम पुण्य मिथिला के धरती, जनक लली के गाम छै। कल कल निर्झर कोशी कमला, गिरजा माय के धाम छै। बहुत सुंदर। परम पुण्य मिथिला के धरती, जनक लली केर गाम छै। कल कल निर्झर कोसी कमला, गिरजा माय के धाम छै। अहल भोर में लाल सिनुरिया, गोपी सुपक बिहान छै। अहल भोर में लाल सिनुरिया, गोपी सुपक बिहान छै। छो छित छितरल सतरंगी, जीवन सोन समान छै। बहुत सुंदर, बहुत सुंदर। छो छित छितरल सतरंगी, जीवन सोन समान छै। शीतल मृदुल सुगंध सुवासित, शीतल मृदुल सुगंध सुवासित, जल औषधि के समान छै। बहुत बढ़िया। कल कल निर्मल कोसी कमला, गिरजा माय के धाम छै। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। फुलबारी छै हरियर कंचन, गम गम आम लताम छै। फुलबारी छै हरियर कंचन, गम गम आम लताम छै। लत्ती लतरल चतरल चर, माछ मखाना पान छै। लत्ती लतरल चतरल चर, माछ मखाना पान छै। फूल कंच तिलकोर गेन्हारी, फूल कंच तिलकोर गेन्हारी, व्यंजन विविध समान छै। कल कल निर्झर कोसी कमला, गिरजा माय केर धाम छै। कोयली कुहकै पपिहा पिहुकै, बहुत सुंदर। मधुर कंठ सुरतान छै। कोयली कुहकै पपिहा पिहुकै, मधुर कंठ सुरतान छै। सरस मैथिली मिठगर भाषा अनुगुंजित गुणगान छै। सरस मैथिली मिठगर भाषा अनुगुंजित गुणगान छै। दया धर्म विद्या आभूषण, दया धर्म विद्या आभूषण, सुख दुख मान समान छै। बहुत सुंदर। कल कल निर्मल कोसी कमला गिरजा माय केर धाम छै। बहुत सुंदर, बहुत नीक। दूटा हम अपन प्रस्तुति देलहुँ। बहुत सुंदर, बहुत बहुत धन्यवाद, बहुत नीक। हाँ हाँ, सुना सुना दू। स्वागत अछि, स्वागत अछि, कहियौ। एकटा जे छै से आओर हम नेहक गीत। बहुत सुंदर, कहियौ। जे छै से हम सुनाबऽ चाहै छी। गीते छै आओर भावनात्मक गीत छै जे हम देखलियै जे कोरोना कालमे जे प्यारे प्यारे लोकसभ जाइ छलैए, कतेक कष्ट भेलैए लोकके, अपना समाजक लोकसभ सेहो छलाह ओहिमे। ओहिमे हमरा जे छै लिखा गेल, सुनियौ, ध्यान आकर्षित करऽ चाहब अहाँ सबके। दर्शक दीर्घामे जे लोकसभ बैसल छियै, कृपया हमरो कनि बेसी के थोपड़ी बजबियौ। घरे के लोक छै तऽ अहाँ सब उत्साह नहि बढ़ेबै तऽ आओर के बढ़ेतै? बताउ, घरे में जहन वाह वाह नहि तऽ बाहर के करत वाह वाह? नेहक दीप सिनेहक बाती। बहुत सुंदर। नेहक दीप सिनेहक बाती, बहुत नीक। तेल भरोसक भिजा दियौ। वाह वाह। नेहक दीप सिनेहक बाती, तेल भरोसक भिजा दियौ। दीनहीन हित पर उपकारी आसक टेमी जरा। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर। जरा दियौ, जरा दियौ। सखा बंधु जिनका नहीं जग में, एक भगवानक आशा छै। सखा बंधु जिनका नहीं जग में, एक भगवानक आशा छै। निर्मल निर्धन केर जीवन में बस बलराम सहारा छै। वही दुखिया पर भाव दुलारक, वही दुखिया पर भाव दुलारक, सब मिल कनिए लुटा दियो। वही दुखिया पर भाव दुलारक, सब मिल कनिए लुटा दियो। नेहक दीप सिनेहक बाती, तेल भरोसक भिजा। बहुत सुंदर, बहुत नीक। अगिला, माया छुटलै ममता रुसलै, भासल शोभ किनारा छै। माया छुटलै ममता रुसलै, भासल शोभ किनारा छै। बंदन करियौ पट करुणा कर, पर अवलंब सहारा छै। वही अबला पर दृष्टि दया में, हिल मिल सबला बना दियो। नेहक दीप सिनेहक बाती, तेल भरोसक भिजा दियो। बहुत सुंदर। बुझ बुझ भेल अन्हार जगत में, घाट बाट सब भटकल छै। मानव अछि दानव बन बैसल, बेबस आत्मा रटकल छै। मिलजुली एहि धरती अंबर के, मिलजुली एहि धरती अंबर के, स्वर्ग सँ सुंदर बना दियौ। बहुत सुंदर। स्नेहक दीप स्नेहक बाती, तेल भरोसक भिजा दियौ। बहुत सुंदर, बहुत नीक, भरोसक भिजा दियौ। बहुत नीक, बहुत सुंदर, बहुत सुंदर प्रस्तुति। तेल भरोसक भिजा दियौ, बहुत बढ़िया, बहुत नीक गीत सुनेलनि। वातावरण के शांत जे छै से मधुर बना देलनि। तऽ कनि फगुना दै छी हम दू लाइन सुना कऽ। सरिसबक फूल सन नव स्फूर्ति लय, शुभ्र शतदल सरिस मानसिक वृत्ति के, मातृ संवाद सँ नहि कोनो विवाद सँ, स्वस्थ सुंदर समाज गढ़बै, हाँ हम बसंती बनल रहबै, हाँ हम बसंती बनल रहबै। कनि बीच बीचमे कनि फगुना जेबाक चाही, मंदी आबि गेल छलैया। आब जे छै से जिनका हम आमंत्रित करै छियनि मंच पर, हुनका लेल कही तऽ संवाहिका बनल संस्कृतिके, संवाहिका बनल संस्कृतिके रचलनि परंपरागत गीत, मृदुभाषिणी थिकी कवयित्री, पाँति पाँति प्रीति प्रतीक। बहुत बहुत स्वागत अभिनंदन श्रीमती सविता झा सोनी के। अभियो बहिन अपन मधुर मधुर सुंदर सुंदर आवाज में अपन प्रस्तुति दियो। स्वागत अछि बहिन। कवि कवयित्री एवं आयोजक मंडल के हम हृदय से आभारी छी जे एतेक सुंदर कवि लोक लोकनि के ससम्मान एतऽ बजा कऽ एहि निस्सन कवि सम्मेलन के आयोजन केलनि। एहि लेल अहाँ सब लेल एकटा जोरदार थपड़ी। हम छी मैथिली, हम छी मैथिली मिथिलावासी, जानकी धरा धाम सँ। हम छी मैथिली मिथिलावासी, जानकी धरा धाम सँ। सिया धिया विद्यापति, सिया धिया विद्यापति, रजकण में विराजैत, नमन करी सम्मान सँ। बहुत सुंदर, बहुत नीक, बहुत नीक, बहुत नीक। अभिनंदन अभिनंदन अभिमान सँ। जय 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 अभिमान सँ। जय जय, बहुत सुंदर। आब अपना सब गोटे, अपना सब प्रणाम सर, अपना सब गोटे प्रवासी मैथिल छी और अपना मिथिला धाम ले, अपना मिथिला गाम ले, पाबनि संस्कार ले, सब चीज ले हर पाबनि तिहार में तरसैत रहै छी, लेकिन कर्म भूमि अछि तऽ एतऽ रहबाक लेल बाध्य छी। तऽ चलू आइ किछु क्षण लेल अहाँ सब गोटे के, सब सुधी श्रोतागण के और सब माय बहिन के हम अपना गाम दिस लऽ चलै छी। बहुत सुंदर, स्वागत है। सबसे पहले दू पान आवा दीदी, भाई सबके कहल है आवा दीदी अहीं के समर्पित। सुपारी बिना सरोता के, वाह वाह, सुपारी बिना सरोता के और कवि बिना श्रोता के अपूर्ण होइ छै तऽ कनि थोपड़ी। मिथिला संस्कृति संस्कार, मिथिला संस्कृति संस्कार, गोस्वामी सिर चुमार, अपन अरिपन सिंदूर पिठार, बड अनमोल लगैया, बड अनमोल लगैया, बड अनमोल लगैया। बहुत सुंदर। भगवतीक सिंदूरहार के, भगवतीक सिंगहार के, पापड़ में मधुखार के और उच्चैठ भगवतीक श्रृंगार के बड्ड मोन पड़ैया, बड्ड मोन पड़ैया। बहुत सुंदर, बहुत सुंदर। आई भफ्फर भरल कूड़ा के, आई भफ्फर भरल कूड़ा के, उखड़ में कूटल चूड़ा के, बरियाती में माछक मूड़ा के, यो दलान पर खौजाइत बूढ़ा के बड्ड मोन पड़ैया, बड्ड मोन पड़ैया, बड्ड मोन पड़ैया। बहुत सुंदर। होरिक मलपुआ के, होरिक मलपुआ के, माय कातिक माथक मुआ के, होरिक मलपुआ के माय काकी एतऽ उपस्थित छनि, ओतऽ हमर अभिनंदन और प्रणाम प्रेषित करै छनि हुनका सबके। होरिक मलपुआ के, माय कातिक माथक मुआ के आ ओ अगिलग्गीक धुआं के बड्ड मोन पड़ैया, बड्ड मोन पड़ैया, बड्ड मोन पड़ैया। उपनैनिया मरवा निपाई के निश्चित किछु शब्द सब भऽ सकैया, अपने सब लग पहुँचब तऽ जरूर गाम पहुँचबै अपने सब। उपनैनिया मरवा निपाई के, टकरुई टकरुई चरखा कटाई के आ कोहबर में द्वार छेकाई के बड्ड मोन पड़ैया, बड्ड मोन पड़ैया। बहुत सुंदर, बहुत सुंदर। मिथिला में चुमान के, मिथिला में चुमान के, डाला भरल धान के, कोजगरा में पान मखान के बड्ड मोन पड़ैया, बड्ड मोन पड़ैया, बड्ड मोन पड़ैया। दही छलिगर खोर के, दही छलिगर खोर के, तरुआ में तिलकोर के, जारक बसिया बुआरीक झोर के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बड्ड मोन पड़ैया, बड्ड मोन पड़ैया। आउ एखन तऽ बहुत किछु कहबाक अछि, मुदा आब हम गीतक लोक छी तऽ किछु दू पाइ गीत दिस चली जे हम अपन रचना अपने सबके बीच सुनाबी जे गाम घर में गायल जाइत अछि। स्वागत अछि। छाया दीदी के बर कहलखिन हेँ कहमुकरी से। आइ बलगर छथिन, कनिया बगल में बैसल छै ने, ते एते कूदै छथिन, खुट्टा बोले पर रुचि करै छै एते। अपने के समर्पित एकटा हमर रखल। पिछला साल थरथरी उठल छलनि मंच पर में जाकऽ। हाँ, एहि बेर देखियौ ने कनि खखसै छलाह। छाया दीदी के बर के एकटा फकरा समर्पित। आइ कहमुकरी नहि, तीन गो संगी से बैस कऽ गप करैत रहथिन। कहलखिन हे गे बहिन, मिथिला में ना तीन टा बर बड़ प्रसिद्ध छै। हे गे बहिन, मिथिला में तीन गो बर प्रसिद्ध छै। तऽ दोसर टपकि कऽ कहलखिन, हो गे बहिन ठीक है, भोज वाला घाइटक बर। तऽ दोसर कहलखिन, गए भोज वाला घाइटक बर तऽ नीको छै, अपन सबके जे बर छथुन बर नहि झड़ छथिन ओ। तरी पर हुनकर संगी कहलखिन जे अपन सबके जे बर छथुन टकुआ जकाँ नचबैत रहै छथुन। तक पर तेसर कहलखिन, गई तकरो काट छै, गई तकरो काट छै, ई जे रिचार्ज भाउचर जकाँ साल में बैसाइत अबै छै तऽ सूत लऽ कऽ बान्हि कऽ पंखा होंकि कऽ कहै छै हैया सब दे हम छी, हमर हमर बौआएब नहि। हाँ बिल्कुल, बहुत नीक, बहुत सुंदर। तऽ आ दू दू पाँतिसँ अपन हम रचना अहाँ सबके सुनायब, विशेष समय नहि लेब। उपनयन, हास परिहास परिहास गीत गान सब पर बड्ड हमर ई रचना गायल जाइत अछि। अगे माई मर बाप ठार बड़ुआ भीखरी मांगै छै। अगे माई मर बाप ठार बड़ुआ भीखरी मांगै छै। अगे माई भा झोरा बाटंगैत मामा पीसी मांगै छै। बहुत सुंदर। अगे माई झोरा बाटंगैत मामा पीसी मांगै छै। अगे माई बड़ुआ के पीसी बड़ रंगीन लागै छै। अगे माई बड़ुआ के पीसी बड़ रंगीन लागै छै। अगे माई बड़ुआ के वाह वाह। मलिन लागै छै अगमय बड़ुआ के पीसा मुख मलिन लागै छै। बहुत सुंदर, बहुत सुंदर। दुइटा पाँति अपन सबके संस्कार गीत आ लोकगीत। एकटा जोट जटिन, ई रचना बड पुरान अछि। बैसेले जिकाने जटिन बाबा के पोखरिए रे बाबा। क्षमा करो, हम गायिका नहीं छी, मात्र प्यास। बैसेले जिकाने जटिन बाबा के पोखरिए रे जान रे जान को नाता बिसरला मोर सुरतिया रे जान जान को नाता बिसरला मोर सुरतिया रे जान। बहुत सुंदर। हम रूप तिजला तिजला डीहा डीहर बार रे जान तिजला डीहा डीहा बर रे जान रे जान को ना भेला भला निमुहिए रे जान रे जान को ना भेला भला निमुहिए रे जान। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत नीक। आगू दोसर दुइए पाइत राखब। एकटा मिथिला पेंटिंग के ऊपर, अपन मिथिला पेंटिंग के ऊपर एकटा गीत। नेह सिनूरक रंग ससाजू, नेह सिनूरक रंग ससाजू, हमरा सीत मिला लियो। नेह सिनूरक रंग ससाजू, हमरा सीत मिला लियो। घट में चुनरी लेबै हम मिथिला पेंटिंग वाली, यो घघटा ही चुनरी लेबै हम मिथिला पेंटिंग वाली। बहुत सुंदर, पसंद आवे त थोपड़ियो बजा। बहुत सुंदर। एक बार जोरदार थोपड़ी बजबियौ सब गोटे। पारंपरिक गीत बहुत सुंदर लिखे छथिन। उच्चैठ से नुर आनबियो बंगाल सा, टीका राजस्थानी आनब लाठिया नेपाल सा, सूरत सानब पिया यो, सूरत सानब पिया हमरा ठूरत लाली, यो घट में चुनरी लेबै हम मिथिला पेंटिंग। कनी जोरदार थोपड़ी बजबियौ अहाँ सब, तहने नीक लगतै, रमनगर लगतै। बस अंतिम में एकटा होरी बिरह। स्वागत अछि, कहियौ। पियबा भेलै हे बाई माँ, बाबा आ भागल हेता। पियबा भेलै हे बाई माँ, फागुए में तिजलनी मोहिया। बाबा। पियबा भेलै हे बाई माँ, फागुए में तिजलनी मोहिया, चहुदिस उड़लाई रंग बीरे। बहुत सुंदर। बिनु पहु मोर हिया नहीं तीरे, बिन पहु मोर हिया नहीं पियबा भेलै बैमान, फगुए में तेजल नीरा मोहिया। धन्यवाद। बहुत सुंदर, बहुत नीक। निर्मोहिया नहि तेजता अहाँके, हम अखने हुनका फोन करै छियनि, समय पर पहुँच जेता घर। फगुआ फगुआ कऽ देलखिन, हिनका देख कऽ हमरो मोन पड़ैया। नैना भी राम परिधान पीत कटि भरि लपेटी रवि रश्मि हंसै, नैना भी राम परिधान पीत कटि भरि लपेटी रवि रश्मि हंसै, आभा मंडित छवि छटानी रखी, आभा मंडित छवि छटानी रखी, कवि मुख सँ छंद बंध झरै, आभा मंडित छवि छटानी रखी, कवि मुख सँ छंद बंध झरै। एहने सन एकटा कवित्री छथि जिनकर जे छै रवि रश्मि सन जे छै से खिलल रहै छथि, मुस्कुराइत रहै छथि। हिनका हम मंच पर आमंत्रित करै छियनि। बहुमुखी प्रतिभाक धनी छथि, मनमोहक हिनकर मुस्कान, करथि निवेदित नित नव कविता, सगर मंच के बढ़वती शान। एक बेर जोरदार थोपीसँ श्रीमती निवेदिता मिश्रा झा जी के स्वागत अभिनंदन करियौ। स्वागत अछि बहिन अहाँके। बहुत बहुत स्वागत। मंच के प्रणाम, अहाँ सभक उपस्थिति के प्रणाम और विश्व मैथिल संघ के एहन सुंदर आयोजन लेल धन्यवाद, बधाई, शुभकामना। हम एकटा गीत गाबि रहल छी जे कोरोना में जे सब अपना सब गाम जे विदा भेलियै, जखन कि आब अपना सब आधारो कार्ड एहिठाम के बनेने छियै, फोन करियौ ताहि पर जा कऽ। हमर एकटा रचना अछि। नहीं जाओ गाम, नहीं जाओ गाम, पिया ठहरो एहिठाम। बहुत सुंदर। एहिठाम नामियो, गेलै गेलै कोरोना गाम। वाह वाह, बहुत सुंदर। गेलै कोरोना गाम, अंकल चिन्हलो दुनिया चिन्हलो, अंकल चिन्ह दुनिया चिन्हलो, कर्म कमोजर पहिने चिन्हलो, नूनक मोजर कतौ हरायल, कियो नहि बिसरत कालो घायल, नव व्यवस्था में फूकल प्राण यो, वाह वाह, गेलो गेले कोरोना गामियो। बहुत सुंदर, बहुत नीक। फिर से लहरेतै कोशिक आँचर, ओहिमे ठठेतै बाबूक पाँजर, फिर से बजेती माया काकी। एक बेर अहाँ सब थोपड़ी बजबियौ जोरदार, उत्साह वर्धन कवित्री के। की फिर से बजेती बलानियो, गेले गेले कोरोना गामियो, नहीं जाओ गाम पिया ठहरो एहिठाम, करबै एहिठाम नामयो। वाह वाह, गेले गेले कोरोना गामियो। कतौ नहि जेता, एहन सुंदर कनिया छोड़ के कतऽ जेता। बहुत सुंदर, बड नीक, एते मधुर मधुर कहबै जाय नहि हेतै। छोट रचना छै मणिकर्णिका। हाँ कहियो कहियो, स्वागत है। मरीचिका आमृत स्नात मधु टांगलो डोरी, जकरा जिंदगी कहै, भ्रम आ प्रेमक कील पर ठोकर देख की आत्मा, ई भाग्यक गप, किनका भेटैत छनि मृत्यु और किनका भेटैत छै मणिकर्णिका। बहुत सुंदर, थोपड़ी बजबियौ अहाँ सब। जीवन के ओहि रंग के बाद अब होली आबि गेलै। ब्रज में मृदंग देखो, पूनम के रंग देखो, आए गुलाल अभी होली में, आए पिया मिलन हुए होली में, आए पिया मिलन हुए होली में। ब्रज में मृदंग देखो, पूनम के रंग बहुत सुंदर, बहुत नीक। खेलब पिया संग होली में, हम खेलब पिया संग होली में। कृष्ण जखन बांसुरी बजौलनि, राधा के मोन चंग भेलनि। कृष्ण जखन बांसुरी बजौलनि, राधा के मोन चंग भेलनि। यमुनाक रंग देखो, भांगक संग देखो, देखो मंग आई होली में, आई पिया मिलन हुए होली। बहुत सुंदर, बहुत नीक, बहुत नीक। थोपड़ी बजबियौ अहाँ सब जोरदार। बिरहक रात आब बीतल, कृष्ण के फेर हृदय जीतल। बिरहक रात आब बीतल, कृष्ण के फेर हृदय जीतल। प्रेम मलंग देखो, फागक संग देखो, हर्ष तरंग देखो होली में। वाह वाह, बहुत सुंदर। पिया मिलन हुए होली में। थोपड़ी बजबियौ, थोपड़ी बजबियौ जोरसँ। बहुत सुंदर। पिया मिलन हेबे करतै होली में, निश्चित तौर पर हेतै। एते मधुर मधुर कहबै तऽ के एता एना भागल जे नहि एता घर। सदै जलहीन मीनक संग करे छटपट एकाकी मन। सदै जलहीन मीनक संग करे छटपट एकाकी मन। बेधै बिरहा बिसिख बन के मलय पवनक सनन सन सन। आब तऽ बेटा करथिन, आब कोनो शक नहि रहलै। अब जिनका हम मंच पर आमंत्रित करबनि से छथि, ओहो घरबैये छथि, मिथिलाक्षरक सफल अभियानी, मिथिलाक्षरक सफल अभियानी, मैथिलीक सेवा में लीन, सरल सौम्य आ शील स्वभावक, सृजन कर्म में बेस प्रवीण। एक बेर जोरदार थोपड़ी से स्वागत करियौ श्री अरुण कुमार मिश्र जी के। बहुत बहुत स्वागत, अभिनंदन। एहि मंचक ई एकटा मजबूत खाम छथिन। एक बेर जोरदार थोपड़ी से स्वागत करियौ हिनकर। सब गोटे के प्रणाम करै छी। स्वागत अछि। अहाँ सब एलहुँ एहिठाम और कवि सम्मेलनक जे हमर सभक परिकल्पना अइ विश्व मैथिल संघक, ताहिके अहाँ सफल रूपसँ संचालन तऽ भए रहल छै। अपना तरफसँ मंच प्रयास कऽ रहल छै, अहाँ सब ओहिमे साथ दऽ रहल छी, एहिठाम उपस्थित छी। बहुत बहुत धन्यवाद और आभार। अपने लोकनि सुनैत हेबै एकटा मिनिस्ट्री होइ छै, मिनिस्टर विदाउट पोर्टफोलियो। तऽ हमर सएह अइ, हम विदाउट पोर्टफोलियो वाला मिनिस्टर छी। बहुत रास काज रहैए जकर कोनो लिखा खाता बहीमे नहि रहै छै, ओ काज सब हमरा काज वएह करै छै आ बाकी के लोग तऽ खाली हल्ला करै छै, हकमै छै बेसी। तैं लऽ कऽ मनसँ बार बार अनुपस्थित भऽ जाइ छी। बहुत बेसी तैयारी तो कुछ नहीं कऽ सकलहुँ। हम अपना आपके कवि मानितो नहि छी। पिछला साल तक हम अपन परिचय दै छलहुँ जे फेसबुकिया कवि छी। अखनो सएह छी। लेकिन एहि बेर फेसबुकिया कवि के परिचय हम नहि देब। आब हम अपन नव परिचय ताकि लेलहुँ हँ। अहाँके कविता बजतै यौ। हमर परिचय ई अइ, एकठाम किछु कवि सब जाइत छलाह, हुनका संगे एकटा उचक्का सेहो ठाढ़ भऽ गेलै। कहलै जे हमहूँ चलब। कहलखिन जे अहाँ जाके की करबै, हम तऽ कवि सम्मेलनमे जाइ छी, हम तऽ कवि छी। कहलनि जे हमहूँ मवि छी। कवि सब पुछलखिन जे मवि की होइ छै यौ? कहलखिन जे कवि की होइ छै? तो कहलखिन कवि ई होइ छै, जहाँ ना जाए रवि वहाँ जाए कवि। बहुत सुंदर, बहुत नीक। जतऽ नहि जाइत रवि ततऽ जाइत कवि। आ मवि की होइ छै से अपने कहियौ। तऽ ओ कहै छै जे जतऽ नहि जाइत कवि ततऽ जाइत मवि। तो हम अपना आपके मवि बना लेलहुँ, जतऽ कवि नहि पहुँचे ततऽ हम पहुँचै छी। तऽ ठीक छै। हमरा बहुत सुंदर, मनके स्वागत आदेश है, स्वागत भेल अछि, जे कहियौ। अहाँ कहियौ। जरूर। तऽ कहऽ पड़त। धरफड़ीमे किछु नोट कऽ लेने छी, जँ अहाँ सब ओकरा कविता बुझबै तऽ थपड़ी बजा देबै, नहि बुझबै तऽ जे बुझबै से करब। नहि, थोपड़ी तैयो बजा देबै, बेसी बजेबै तहन। नहि बुझबै तऽ बेसी बजेबै, आ बुझबै हँ कनि कमो बजतै चलतै। दूटा शब्द हमरा बड़ा परेशान करैया, ओ शब्द अइ मिथिला आओर मैथिली। हमसब लिखै छी जय मिथिला जय मैथिली। की एखुनका स्थिति छै, भले हम खूब महिमा वर्णन कऽ ली, लेकिन जे स्थिति अइ ओ अहाँ सभक सोझामे अइ, ओहि पर दू चारि लाइन लिख देने छी। मिथिलाक की स्थिति छै, मिथिला ओहि पर चारि लाइन अइ। त्रेता युगमे देश छल जे, त्रेता युगमे देश छल जे, तकर नहि अब राज्योमे नाम। त्रेता युगमे देश छल तकर अब नहि राज्योमे नाम। भारतक अभिन्न अंग अछि, भारतक अभिन्न अंग अछि, तखनो सबसँ पिछड़ल एकरे नाम। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। भारतक अभिन्न अंग अछि तखनो सबसँ पिछड़ल अकरा। थोपड़ी बजबियौ कनि जोरसँ। बहुत सुंदर, बहुत बढ़िया बढ़िया गप कहि रहल छथि। ई स्थिति छै मिथिला के। बहुत सुंदर। मैथिली के स्थिति सुनियौ। अष्टम अनुसूची में रहितो, अष्टम अनुसूची में रहितो जकर प्राथमिक शिक्षा में नहि अछि स्थान। अष्टम अनुसूची में रहितो जकर, अष्टम अनुसूची में भाषा के रहनाइ बहुत पैघ बात छै, सब भाषा के ई सम्मान नहि भेटल छै। बिल्कुल। मैथिली के श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी जहन प्रधानमंत्री बनला, बहुत गोटे के सहयोग से, बहुत गोटे के आंदोलन से ई भाषा अष्टम अनुसूची में शामिल भेलै, लेकिन अखनो तक मैथिली के जतेक विकास हेबाक चाही से नहि भेलै। अखनो हमसब अभियान कऽ रहल छी। तऽ हमर ई लाइन अइ दूटा, अष्टम अनुसूची में रहितो जकर प्राथमिक शिक्षा में नहि अछि स्थान, विलुप्त होइत मिथिलाक्षर लिपि संग मिटा रहल मिथिलाक गौरवपूर्ण इतिहास। बहुत सुंदर, बहुत नीक। हमर सबके इतिहास मिथिलाक्षर में लिखल है, तकर पढ़निहार केओ नहि छथि। की लिख कऽ हमर सभक पूर्वज गेल छथिन से जाना वाला केओ नहि छथि। कतहु अमेरिका लंदन के लाइब्रेरी में मिथिलाक्षर के पढ़ल छै पांडुलिपि, लोक बुझै छथिन जे ई बंगला में लिखल छै, बंगाक्षर में लिखल छै। तऽ ई तऽ मैथिली के स्थिति छै। तैं हमसब चाहै छी जे अपना सब सब गोटे मैथिली पढ़ू, लिखू। अशुद्धे लिखै छी तऽ लिखियौ। आइ हम 10 बरससँ मैथिली लिख रहल छी, आब हमरा बुझाइए जे थोड़े थोड़े लिखऽ लगलहुँ हँ, पहिने बड्ड अशुद्ध। बहुत सुंदर, बहुत गूढ़ गप कहलनि हँ। थोपड़ी बजबी वहाँ सब। जिंदगी में दिक्कत होइए, कुछ मित्र फोन कऽ कऽ कहि दै छै जे ई सुधारि लिअ, बड़ा प्रसन्नता होइए जे कमसँ कम हमसब ओकरा सुधारि कऽ आगाँसँ ओ गलती नहि करब। तऽ ई मैथिलीके स्थिति अइ। मैथिलक की स्थिति छै? बहुत सुंदर। विद्यापति अयाची मंडन मिश्रक वंशज रहिते, विद्यापति बाबा विद्यापति अयाची मंडन मिश्रक वंशज रहितो बाँचि नहि रहल अपन स्वाभिमान। अयाची मिश्र अपन स्वाभिमान के कारण अपन डीह नहि छोड़लखिन। महाराज साहब हुनका कहैत रहि गेलखिन जे अपने अबियौ। भवनाथ मिश्र से अयाची तय बनला चूँकि ओ याचना नहि केलखिन ककरो लग। ओहि अयाची मिश्र के हमसब वंशज थिकहुँ आ तखनो बाँचि नहि रहल अपन स्वाभिमान, अपन संस्कार बिसरि मिथिला के, अपन संस्कार बिसरि मिथिला के दुर्दिनक भेल शुरुआत, अपन संस्कार बिसरि मिथिला के दुर्दिनक भेल शुरुआत। अब एहिठाम मिथिलानी सब बहुत गोटे छथिन, एहिठाम मातृशक्ति के रूप में चर्चा भऽ गेलै मिथिला के, मैथिली के, मैथिल के, मिथिलानियों के दू शब्द हम कहि दै छी। स्वागत, स्वागत अछि। माँ जानकी गार्गिक भूमि पर देखल, माँ जानकी गार्गिक भूमि पर देखल नारी के नित होइत अपमान। माँ जानकी गार्गिक भूमि पर देखल नारी के नित होइत अपमान। बालिका गृह बनल दुराचारक केंद्र, बालिका गृह बनल दुराचारक केंद्र, नारी के भेटत की सम्मान। बिल्कुल, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बालिका गृह बनल दुराचारक केंद्र, नारी के भेटत की सम्मान। ई तऽ स्थिति छै, जरूर अपने लोकनि विचार करबै। स्वागत। चूँकि काल्हि अंतर्राष्ट्रीय महिला दिवस अछि, हमर सभक स्मारिका सेहो एहि बेर मिथिलानी सबके समर्पित छै और हम कुछ नारिये पर दू शब्द और लिखलहुँ हैं। पहिने कहलहुँ जे हम कवि नहीं मवि छी, एना नहि कहियौ। अहीं दुर्गा छी महाकाली छी, अहीं दुर्गा छी महाकाली छी, सरस्वती आ महालक्ष्मी छी। अहीं दुर्गा छी महाकाली छी, सरस्वती आ महालक्ष्मी छी, अहीं जगजननी छी, भायक हाथक राखी छी, अहीं माथक पाग छी। बहुत सुंदर, बहुत नीक। अहीं माथक पाग छी, अहीं जीवन संगनी छी, अहाँ आस्था प्रेम आ विश्वासक प्रतिमूर्ति छी, अहीं आस्था प्रेम आ विश्वासक प्रतिमूर्ति छी, टूटल भरोसक आस छी। बहुत सुंदर। कतबो अहाँ निराश भऽ जाउ, घरमे जायब, अगर अहाँके पत्नी बड़ा हँसि कऽ बात करै छथि, अहाँके प्रोत्साहित करै छथि, तऽ सबटा दुख बिसरा जाइ छै। सब गोटे एहिठाम छी, विवाहित छी, अनुभव करैत हेबै। तैं कहलहुँ, अहीं आस्था प्रेम आ विश्वासक प्रतिमूर्ति छी, टूटल भरोसक आस छी, पारिवारिक जीवनक आधार छी, पारिवारिक जीवनक आधार छी, प्रेम रस से सरोबोर छी, सॉरी, प्रेम रस से सराबोर छी। चलू उठू, चलू उठू जागू, एहि कपट आ स्वार्थक जिंदगी में अपन अस्तित्व के सम्हारू, अपन अस्तित्व के सम्हारू। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। नहीं, अब 8 मार्च के नहीं, अब एके दिन नहीं, सब दिन महिला दिवस मनाबू। बहुत सुंदर, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सब दिन महिला दिवस मनाबू। बहुत सुंदर। अब हमरा एकटा कविता जे हम सबसँ पहिने लिखने छलहुँ हँ, ओ बहुत मंच पर हम कहि चुकल छी, लेकिन हमरा रहल नहीं जाइए जे एकटा हम कहिए दी। ऊपर में लिखल स्वागत है, स्वागत है। दहेज पर, तो दहेज के जे पीड़ा छै वो सब आदमी एकदम महिला के दिस से देखै छथिन। महिला के तो हम बहुत कुछ गुणगान नहीं कह सकै छी, बेसी थोड़े के लिए एखन, लेकिन एकटा जरूर कहब जे दहेज के कारण पुरुष वर्ग के की की समस्या उत्पन्न भऽ जाइ छै से हम जरूर कहब। एहि मंच पर हम पिछलो साल सुनेने रही, हम सुना रहल छी। स्वागत है, स्वागत है। अध्यक्ष महोदय के अगर आदेश। स्वागत है, आदेश देने छथि की? बहुत। जिमरे जाइ छी लोक पूछै छथि कहिया करब विवाह। बहुत सुंदर। जिमरे जाइ छी लोक पूछै छथि कहिया करब विवाह, आ घर बाहर सब इएह पूछै छथि सुनकर भेलहुँ बताह कहू हम ककरा। वाह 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 वाह, सबटा तऽ कहिए देलियै। जिमरे जाइ छी लोक पूछै छथि कहिया करब विवाह, आ घर बाहर सब इएह पूछै छथि सुनकर भेलहुँ बताह कहू हम ककरा। बहुत एक दिन कहुना कहुना कऽ, एक दिन कहुना कहुना कऽ अनलहुँ घटक बजा कऽ, अपने से अनलहुँ। एक दिन कहुना कहुना कऽ अनलहुँ घटक बजा कऽ, आ रेट सुनि अपसेट भेला, रेट सुनि अपसेट भेला, भगला झटक लगा कऽ हम तैते रहि गेलहुँ ओहि दिस कहू हम ककरा कहू। जिमरे जाइ छी लोक पूछै छथि कहिया करब विवाह, घर बाहर सब इएह पूछै छथि सुनकर भेलहुँ बताह। बहुत सुंदर। अब तऽ घटक भागि गेला तऽ की तऽ करब विवाह हम दहेज बिना, निर्णय केलथि, करब विवाह हम दहेज बिना लेब कदापि निटाका, करब विवाह हम दहेज बिना लेब कदापि निटाका, सुनते मोटका लाठी लऽ कऽ दौड़ै छथि काका, बाबुओ छथि बड़ बीस कहू हम ककरा कहू। जिमरे जाइ छी लोक पूछै छथि कहिया करब विवाह, घर बाहर सब इएह पूछै छथि सुनिके भेलहुँ बताह कहू हम ककरा कहू। बहुत बढ़िया, सत्य स्वीकार ली की कम भेलै। धन्यवाद। आब निराश भऽ गेला बेचारे जे आब विवाह नहि हैत बुझाइए। तऽ ई एकटा पीड़ा छै आजुक नवयुवक के, 30 सँ बेसी जिनकर वयस भऽ गेल छनि, 40 तक पहुँच गेलैए, तऽ ओहिमे छै अपने लोकनि ध्यान रहबै। कनि थोपड़ी बजबियौ अहाँ सब कनि बढ़िया से, एहन सुनर चाटगर कविता सुनबै छथि आ चुपचाप छियै, केहन लगै छै? अंतिम जे अंतिम संस्कार एक कवि महोदय छथि हमरा सभक बीचमे, कहै छथिन जे हम कविता के अंतिम संस्कार करै छी अंतिम समयमे, तऽ से अंतिमे संस्कार बुझू, हुनकर शौखक अंतिम संस्कार अइ जे आब लगैया असगरे में बीतत हमर जवानी। जुलुम भेलै यौ। आब लगैया असगरे में बीतत हमर जवानी, आ सबहक कनिया संग देख कऽ होइया जे हम कानी। आब लगैया असगरे में बीतत हमर जवानी, आ सबहक कनिया संग देख कऽ होइया जे हम कानी। नहीं जाई नहीं जाई कहिया औती मीस, उमर बितैया 30, मोन में उठैया टीस कहू हम ककरा कहू। जिमरे जाइ छी लोक पूछै छथि कहिया करब विवाह, घर बाहर सब इएह पूछै छथि। बहुत सुंदर। सुनके भेलहुँ बताह कहू हम ककरा कहू। अहाँ सब सुनलहुँ, प्रोत्साहित केलहुँ। बहुत सुंदर, बहुत बढ़िया, बहुत नीक। कतौसँ अहाँ नव कवि नहि छी, अहिना बजै छी, फूसि बजै छी। बहुत सुंदर, बहुत नीक सुनलियै, एकदम हरहरा देलियै। आब जे कवित्री के हम बजबै छियनि तिनका लेल हम कहब, सुभग जोरिया रात्रि गगन में जहिना चान जलद बीच सोहई, सुभग जोरिया रात्रि गगन में जहिना चान जलद बीच सोहई, तहिना कुंचित केश घनक मध्य, तहिना कुंचित केश घनक मध्य अरुण आधार लखी प्रिय मान मोहई, पीत वसन पग सो समटैते पैजनिया छनका देलियै अछि, तीरे नजर नहीं मारई जोगिनिया पलक कपाट सटा देलियै अछि, तीरे नजर नहीं मारई जोगिनिया पलक कपाट सटा देलियै। आकर्षक व्यक्तित्व हिनक छनि, कुंचित Hello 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 hello. आब आमंत्रित करै छियनि, आकर्षक व्यक्तित्व हिनक छनि, कुंचित कच अंखन उन्मुक्त, विविध रसक माँ जल कवयित्री, गजल गीत किंवाहो सुप्त। बहुत बहुत स्वागत अभिनंदन छनि श्रीमती जयंती कुमारी के। जयंती आओ, अपन सुंदर सन प्रस्तुति दियौ। स्वागत अभिनंदन अहाँके, स्वागत अछि। धन्यवाद। सबसे पहले हम बाबा विद्यापति के चरण में अपन एक कुंडली पेश कर रहल छी, अपन लिखल। विद्यापति विद्यापति विज्ञ विभूति महान गौरव मिथिला के अहाँ अज्ञ छी हम संतान। बहुत सुंदर। अज्ञ छी हम संतान करी कर जोरि क बंदन दास अहाँक शिवनाथ घसति सेवा में चंदन। हे कवि कुलक दिनेश, हे कवि कुलक दिनेश, क्षुद्र अछि हमर कविमति, वरद हस्त दिया मात सुनहु बाबा विद्यापति। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। एक बार जोरदार थोपड़ी से स्वागत करियौन कवित्री के। सब गोटे के सादर अभिवादन करै छी। और हमर जे पहिल रचना अछि ओकर शीर्षक अछि अंतिम सांत्वना। ई अपन गीत हम ज्योति जे हमर सबके संगी छथिन हुनका हम समर्पित कऽ रहल छियनि और हुनके लेल गाबि रहल छी। सांत्वना छै, रहब हम अहाँ संग हरदम प्रिय, रहब हम अहाँ संग हरदम प्रिय, भले ही जगत में रही नहीं। हिनकर बाद एकटा अनाउंसमेंट कऽ देबै जे एखन एक एक सीट छोड़ि कऽ बैसै, डिस्टेंस मेंटेन। फेर बादमे जे हेतै गार्डिंग कोनो एक सेकंड एकटा फॉर्मेलिटी छै, ओ वीडियो टीवीओ पर भेज देतै, तकर बाद फेर जेना जे हेतै। एखन सोशल डिस्टेंसिंग मेंटेन कऽ ठीक एक छै, एक ठीक छै। एक एक चेयर छोड़ि कऽ। एक एक सीट, ठीक छै। रहब हम अहाँ संग हरदम प्रिय। कनि एक एक चेयर छोड़ि कऽ बैसल। शाश्वत की धरती सूरज चान नभ अपन प्रेम के सब फोटो तोटो चलि जेतै, पुलिस पुलिस आबि जेतै, तकर बाद फेर ज्योतिके अथी दऽ रहल छथिन। अगर की कही प्रीत हमर अमर अछि सब क्यो कहत, कहत ई कहानी कन कन रज प्रिय, कहत ई कहानी कन कन रज प्रिय, बोल हमर भले अब अहाँ नहीं सुनी, कहत ई कहानी कन कन रज प्रिय, बोल हमर भले ओना लोक छै आइ। अहाँ ओना लोक छै आइ, रोक नहि दियौ। सुनी, रहब हम अहाँ हरदम प्रिय। बहुत सुंदर, बहुत नीक, बहुत बढ़िया, भावुक केलहुँ। सनन बहे जे पवन बूझब छुबै अछि आँचल हमर, झम झम झमाझम जे बरसै गगन, मानव छै बरसैत स्नेहक नजर, झरनाक झर झर स्वर बने प्रिय, झरनाक झर झर स्वर बनी प्रिय, श्रवण में रहब हम जो कनियो गुनी, रहब हम अहाँ संग हरदम प्रिय। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। मास एतै वसंतक फूलत सुमन, सौरभ बगैचाक हम ही रहब, टूटब नहि पात हेमंतक जेना, राति शिशिरक अग्नि में हम ही रहब, फगुआक रंग में बुझि कऽ प्रिय, फगुआक रंग में बुझि कऽ प्रिय, हँसि होली सखा संग खेली, रहब हम अहाँ हरदम प्रिय। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत नीक, प्रेम से सराबोर रचना। बुझै छी लागत ने एक पल, बुझै छी लागत ने एक पल, मुदा बंद नैना सो देखबै कनिक, भेटब अहीं केर मन प्राण में, धड़कन हृदय केर सुनबै कनिक, विचलित होए मोन जखनहि प्रिय, विचलित होए मोन जखनहि प्रिय, तखनहि अपन बंद दृगपट करी, विचलित थोपड़ी बजाबियो अहाँ सब एक बेर। जखनहि प्रिय, तखनहि अपन बंद खत्म हो गया या? करी, रहब हम दीदी ला और छै। और अंतिम सांत्वना देखू मन के दुखित नहीं करब, देखू करब नहीं दुखित मोन के, मुस्की मलिन नहीं होए जीवन मरण छैक प्राकृत प्रिय, हमर आत्मा के होए मिलन, पसरब इजोरिया बिना मोन में, पसरब इजोरिया बिना मोन में, यादक अन्हरिया अच्छा, बीच में हम छियै ने। पसरब बहुत सुंदर, बहुत बढ़िया। बिना मोन में, यादक अन्हरिया सोखत ले डरी, रहब हम अहाँ संग हरदम प्रिय। बहुत सुंदर, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। एक बार जोरदार थोपड़ी बजाबी वहाँ सब, अतेक मधुर, अतेक सुंदर। आब दोसर एकटा गजल सुना रहल छी। बहुत सुंदर गजल स्पेशलिस्ट छथि, स्वागत अछि जयंती। पुरान बाहर छै, पुरान लय छै, गजल बिल्कुल टटका छै, सुनियौ सब गोटे। स्वागत। फटल कुर्ता पहिरने छै, अजब रंग ताल धेने छै, वाह वाह। फटल कुर्ता पहिरने छै, अजब रंग ताल धेने छै, कहै छै छी गरीबी में, कहै छै छी गरीबी में, मुकुटवो माथ धेने छै, कहै छै छी गरीबी में, मुकुटवो माथ धेने छै, कहै जे किछु करै जे किछु, तकर कोना भरोसा हो, कहै जे किछु करै जे किछु, तकर कोना भरोसा हो, करे जय घोष रामक नाम, करे जय घोष रामक नाम, संग तलवार धेने छै। बहुत सुंदर, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। रामक नाम संग तलवार धेने छै। दोसर से छै, बनल अंधेर ई नगरी, चुनल राजो एतऽ चौपट, बनल अंधेर ई नगरी, चुनल राजो एतऽ चौपट, जमीनी बात सब बिसरल, गगन पर लात धेने छै। बहुत सुंदर, बहुत सुंदर। बात सब बिसरल, गगन पर लात धेने छै, फटल कुर्ता पहिरने छै, अजब रंग ताल धेने छै। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। कते सोचबह कते देखबह कहाँ धरि बाँचि तों चलबह। बहुत सुंदर। कते सोचबह कते देखबह कहाँ धरि बाँचि तों चलबह, जतय रखबह चरण ओतहि शिकारी जाल धेने छै। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कते सोचबह कते देखबह कहाँ धरि बाँचि तों चलबह, कते सोचबह कते देखबह कहाँ धरि बाँचि तू चलबह, जतय रखबह चरण ओतहि शिकारी जाल धेने छै, जतय रखबह चरण ओतहि शिकारी जाल धेने छै। बहुत सुंदर। विकासक मूल में बैसल विनाशक बीज छै बूझब। वाह, सुनबै कनी। ध्यान दियौ, कनी थोपड़ी बीच बीच में बजबैत रहियौ, एनर्जी भेटतनि कवित्री के। आ थोपड़ी बजेना। मूल में बैसल विनाशक बीज छै बूझब, विज्ञानो कोर में अपन मनुख के नाश धेने छै, विज्ञानो कोर में अपन मनुख के नाश धेने छै। ठगे अपने छले अपने रहल नहीं बात वो पहिलुक, ठगे अपने छले अपने रहल नहीं बात वो पहिलुक, फुकर रहलै धरा देवी, फुकर रहली धरा देवी, मनुजता खाट देने छै, फुकर रहली धरा देवी, मनुजता खाट देने छै। ध्यान देबै आ सुनबै। एक बेर डिस्टर्ब करब। अपने लोकनि से विनम्र निवेदन जे कनिक एक एकटा कुर्सी छोड़ि कऽ बैसियौ। अपने लोग सोशल डिस्टेंसिंग के पालन कयल जाय, एक एकटा कुर्सी छोड़ि कऽ बैसियौ अहाँ सब, जैसे कि कने कने दूर भऽ जायब सब गोटे। बहुत जगह छै एहिठाम, कमे लोग छी, कने कने जगह दऽ दियौ, कने अलग अलग भऽ जइयौ, जगह भऽ जेतै, बनि जेतै। स्वागत है, कहियौ आप। ध्यान में जाओ। चटै छै थूक कऽ सब, चटै छै थूक कऽ सब, रहै जे लोभ के बस में, चटै छै थूक कऽ सब, रहै जे लोभ के बस में, फकीरी में मजा जकरा सरल वो बाट देने छै, फकीरी में मजा जकरा सरल वो बाट देने छै। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। चिबाबै ले अलग छै दंत, चिबाबै ले अलग छै दंत, देखा रहलै अलग छै ओ, चिबाबै ले अलग छै दंत, दिखा रहलै अलग छै वो, बमन विष पाछु केने छै, बमन विष पाछु केने छै, मधुर मुख बात धे। वाह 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 वाह, बड़ गुड़ गप कहलनि है। बमन विष पाछु केने छै, मधुर मुख बात धेने छै। बहुत सुंदर। आब अंतिम शेर अछि गजल के। कहब ककरा अहाँ गुड्डी, सुनत के बात अहाँ के, कहब ककरा अहाँ गुड्डी, सुनत के बात अहाँ के, सरल लोकक सरलता के कुटिल सब गाल धेने। बहुत सुंदर, बहुत बढ़िया, जोरदार थोपड़ी बजबियौ। सरलता के कुटिल सब गाल धेने छै, फटल कुर्ता पहिरने छै, अजब रंग ताल धेने छै, कहै छै छी गरीबी में मुकुटवा माथ धेने छै। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। मुकुट ओ माथ धेने छै। बहुत नीक सुनेलनि। हिनका गजल पर हमरो मोन पड़ैया, नीति शास्त्रक अहाँ नीक ज्ञाता थिकहुँ, आ पंचतंत्रक रचयिताक भ्राता थिकहुँ। नीति शास्त्रक अहाँ नीक ज्ञाता थिकहुँ, पंचतंत्रक रचयिताक भ्राता थिकहुँ। भूल चूको सचूकी ने मौका कोनो, भूल चूको सचूकी ने मौका कोनो, ओढ़ी कंबल घटाघट चढ़ाबी अहाँ, ओढ़ी कंबल घटाघट चढ़ाबी अहाँ, मारी झटहा कते के खसाबी अहाँ। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। एहिना स्नेह बनल रहे अहाँ सबके। और कहल गेल छै जे कोनो कवि या गीतकार तखन सफल मानै छथि अपना आपके जखन कि हुनकर गीत और कविता जनकंठ में वास करऽ लगै छै। एहने सन एकटा कवि छथि, गीतकार छथि, जिनकर 200टा रचना हमरा याद अछि और हुनके रचना में से 2 पंक्ति पहले हम सुनायब। पहले अहाँ सब बैसियौ शांतिसँ, एकटा कनि चहटगर जगह ताकि ताकि कऽ बैस नहि जाइ जाउ यौ, किया ठाढ़ छी अहाँ सब? सब गोटे बैसियौ कनि, तखने ने नीक लगतै। अशांत में कतौ नीक लगलै कवि सम्मेलन। तऽ हिनकर रचल 2 पंक्ति सुनबै छी, तकरा बाद जे छै से हिनका बजेबै। अहाँ सब अंदाज लगेबै जे किनकर ई गीत छनि। छल के छल कल कलश छली, कृष्ण कटिल ने मृदु कुंतला, छल के छल कल कलश छली, कृष्ण कटिल ने मृदु कुंतला, कृष्ण कटिल ने मृदु कुंतला, कच के कोमल पाश में, कच के कोमल पाश में, बान्हल व्यथा ककरा कही, बान्हल व्यथा ककरा कही। तो अंदाज तो लगिए गेल है जे एहन रचना के कऽ सकै छै। तैयो एकटा और अहाँ सबके क्लू दै छी। विविध विधाक थिका ई स्रष्टा, करथिन भावक अनुसंधान, मधुप अंश मधुपांश कहावथि, काव्याकाशक अनुपम चान। एक बेर जोरदार थोपड़ी से स्वागत करियौन कवि चूड़ामणि मधुप जी के पौत्र शंकर मधुपांश जी के। बहुत बहुत स्वागत अभिनंदन भाई। अबियो अपन सुंदर सुंदर प्रस्तुति दियौ। आभार आभा जी। अपने लोगन सोशल डिस्टेंसिंग के पार कर, पालन करी प्लीज। नमन करैत एतऽ उपस्थित समस्त जनता के हम नमन करैत छी जे अपन व्यस्त समय निकालि के कवि सम्मेलने देखबाक लेल अबै छियै। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। एहिसँ पहिने बहुत रास गीत कविता सुनलियै। व्यथा के बारे में कहल गेलै, विरह व्यथा के बारे में कहल गेलै। अधिकतर कविता व गीत स्त्री के व्यथा के बारे में, स्त्री के व्यथा के रूपांकित करैत अबै छै, जेना पुरुष के विरह व्यथा होइते नहि होइ। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। पुरुष के बिना व्यथा होइ छै, होइ छै तऽ सुनाबियौ, केओ मना थोड़े केलक। एकर अनुभव हुनका हेतनि। हम ई नहि कहब जे हमहूँ ओहने छी। जिनकर बियाह भऽ गेल हेतनि, जिनकर विवाहक बाद जे दिल्ली आयल हेथिन, परिवार गाम पर रहल हेतनि, एतऽ केना समय बीतैत हेतनि। आ एहनमे जो पत्नी चिट्ठी लिख कऽ कहथिन जे अहाँके राति कोना बीतैए, तऽ ओकर जवाब, ओ जवाब लऽ कऽ हम आयल छी। दियौ आइ जवाब दियौ, सुनैत हेती कतौसँ। ओहि रातुक कथा की कहू हम सखी, ओहि रातुक कथा की कहू हम सखी, सोच के देह एखनो सिहरि जाइए, सोच के देह एखनो सिहरि जाइए। कल्पना में बनल मोर आशा महल, कल्पना में बनल मोर आशा महल, आँखि खुजते अचके भरि जाइए। ओहि रातुक कथा की कहू हम सखी, सोच के देह एखनो सिहरि जाइए। चान एहिना प्रफुल्लित गगन में छलै, चान एहिना प्रफुल्लित गगन में छलै, चंद्रिका के समेटने अपन बाँहि में। चान एहिना प्रफुल्लित गगन में छलै, चंद्रिका के समेटने अपन बाँहि में। किंतु रजनी ओ बैरिन बुझाइ छै एखन, किंतु रजनी ओ बैरिन बुझाइ छै एखन, ताम से देह सगरो लहरि जाइए। ओहि रातुक कथा की कहू हम सखी, ओहि रातुक कथा की कहू हम प्रिय, सोच के देह एखनो सिहरि जाइए। सपना में आयल छलखिन, सपना देखैत छलाह। ओहि मधुबन फुलायल जते फूल जे, ओहि मधुबन फुलायल जते फूल जे, छल न ककरो में ओ दिव्यता चारुता। ओहि मधुबन फुलायल जते फूल जे, छल न ककरो में ओ दिव्यता चारुता। पुष्प कुंजक निकट ठारी एक सरिया, पुष्प कुंजक निकट ठारी एक सरिया, दृश्य एखनो अचेतन अभरि जा। बहुत सुंदर, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ओहि रातुक कथा की कहू हम सखी, ओहि रातुक कथा की कहू हम प्रिय, सोच के देह एखनो सिहरि जाइए। बहुत नीक। अपन समाज पठलखिन, की भेलै तकर धीर मंथर समीरे समझिया बना। राइते कह देलियै गीत में। धीर मंथर समीरे समझिया बना, हम पठाओल अपन प्रीति पाती प्रिय। बहुत सुंदर। धीर मंथर समीरे समझिया बना, हम पठाओल अपन प्रीति पाती प्रिय। किंतु आगू बढ़ैते टूटे निंदा, किंतु आगू बढ़ैते टूटे निंद जै, स्वप्न सन दृश्य सब टाले भरि जाय। बहुत सुंदर, बहुत बढ़िया, जोरदार थोपड़ी बजबियो अपने लोग। ओहि रातुक कथा की कहू हम सखी, ओहि रातुक कथा की कहू हम सखी, सोच के देह एखनो सिहरि जाइए। सपना टूटल, आँखि खूजल जखन तोने अहाँ छलहुँ, आँखि खूजल जखन तोने अहाँ छलहुँ, आन छल शेष किछुओ निशानी कतौ। बहुत नीक, बहुत बढ़िया। आँखि खूजल जखन तोने अहाँ छलहुँ, आन छल शेष किछुओ निशानी कतौ। आह मधुमास बीते बिछोहे हमर। बहुत बढ़िया। आह मधुमास, आह मधुमास बीते बिछोहे हमर, सोह अबिते नयन ई झहर जाई। बहुत सुंदर। रातुक कथा की कहू हम सखी, ओहि रातुक कथा की कहू हम प्रिय, सोच के देह एखनो सिहर जाई। एकर अंतिम बंद कोनो खास का समर्पित, किनका समर्पित तो हम नहीं कहब। बात अंतिम कहै छी सुनू ध्यान सँ। नहीं कहला तो गैस कऽ लिअ अपने अहाँ सब। बात अंतिम कहै छी सुनू ध्यान सँ। स्वागत अछि। एकटा बस बचल छै जीवक आस जे, बात अंतिम कहै छी सुनू ध्यान सँ, एकटा बस बचल छै जीवक आस जे, देखी सपनों में आनंद अहाँ के प्रिय, देखी सपनों में, देखी सपनों में आनंद अहाँ के प्रिय, हर्ख धारा हृदय में पसर जाए। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर, अद्भुत। रातुक कथा की कहू हम सखी, ओहि रातुक कथा की कहू हम प्रिय, सोच के देह एखनो सिहर जाई। कल्पना में बनल मोर आशा महल, आँखि खुजते अचक्के बाहर जाई। ओहि रातुक कथा की कहू हम सखी, सोच के देह एखनो सिहर जाई। बहुत सुंदर। समय छै हमरा लग। हाँ हाँ, कहियो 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 के स्वागत है। एक मिनट रुकियो भाई, बीच में अहाँ के व्यवधानक हेतु क्षमा चाही छी मधुपांश जी। पुलिस बल जनता के लिए है, जनता की सेवा के लिए है। दिन रात पुलिस बल कर्मठ हो, इस बात को साबित किसी और ने नहीं किया। आप श्रीमान सुरेश कुमार जी हैं, जो बुराड़ी के एसएचओ हैं, वो हमारे बीच हैं। विश्व मैथिल संघ आपका हार्दिक अभिनंदन, हम आपका हार्दिक स्वागत करते हैं, अभिनंदन करते हैं। निश्चित रूप से बुराड़ी थाना का कायाकल्प आपने कर दिया है। मैं भी यहाँ पर लगभग 20 सालों से हूँ और कम समय में आपने बुराड़ी थाना का जो कायाकल्प किया वो निश्चित रूप से सराहनीय है, प्रशंसनीय है। आपका हार्दिक अभिनंदन है एसएचओ श्री सुरेश कुमार जी, बुराड़ी थाना। धन्यवाद। स्वागत है भाई, आप कहियो अपन काव्य पाठ करियो। हरिमोहन बाबू के एकटा कथा छनि 5 पत्र। ओहि 5 पत्र में विवाह से लऽ कऽ बुढ़ापा तक एकटा व्यक्ति के मनोभाव केना केना बदलै छै पूरा वर्णन छै ओहिमे। हरिमोहन बाबू सनक प्रतिभा तऽ हमरा में नहि, तथापि प्रेम कोना कोना बदलै छै ओकर हम एकटा प्रयास केलियै। प्रेम स्वागत, स्वागत। 5 रंग। स्वागत है। कोशिश के लिए एहिमे पूरा जीवन के समेटे के। शुरुआत। देखनिहार के लगई छगुनता, देखनिहार के लगै छगुन्ता तेहन अहाँक दियमान कोना ई रूप रचल भगवान। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। एक झलक जे पाबे सब ठाँ करे अहिंक गुणगान कोना ई रूप रचल भगवान, कोना ई रूप रचल भगवान। देखनिहार के लगै छगुन्ता तेहन अहाँक दियमान कोना ई रूप रचल भगवान। चंद्रमुखी छथिन एखन। ई रूप रचल भगवान। विवाह सँ पूर्व लड़का लड़की के भेंट होइत छै, चंद्रमुखी रहै छथिन तहन ओकर वर्णन। अहाँक जोर नहि छै धरती पर, लाजे चान नुकायल निज घर। सुंदरता केर आभा अनुपम, निरखि कमल बैसल अछि सकदम। बहुत सुंदर। कहू कते नहीं शब्द भेटैये, कहू कते नहीं शब्द भेटैये करबा लेल बखान कोना ई रूप रचल भगवान। बहुत सुंदर, बहुत सुंदर। ई रूप रचल भगवान। देखनिहार के लगै छगुन्ता तेहन अहाँक दियमान कोना ई रूप रचल भगवान। ई छल बहुत सुंदर। पूर्व। आब विवाह भऽ जाइ छै, ठीक तकर बाद चतुर्थी के बाद पहिलुक बेर जाहि दिन देखल, पलटि न दोसर नारी परेखल। बहुत सुंदर। बसल एकेटा मुकेश जी, मुकेश जी पैन संचालक, एक मिनट कनि। मुकेश जी पैन संचालक, हमरा जीवन में नहि छै। पाबी मीत अहाँ केर आलिंगन में, मीत अहाँ केर आलिंगन में भेटि गेल वरदान कोना ई रूप रचल भगवान। बहुत सुंदर, बहुत सुंदर। देखनिहार के लगै छगुन्ता तेहन अहाँक दियमान कोना ई रूप रचल भगवान। ओकर बाद प्रथम संतानक जन्मक बाद कने ध्यान देबै प्लीज, कने ध्यान देबै। आगू में जे सब बैसल छियै कने ध्यान देबै। असगर छलहुँ जीवनक रण में, गोतियायल संसारक वन में। पाबी अहाँ के पूर्ण भेलहुँ हम, सजल हमर परिवारक उपवन। अहिंक प्रतापे आय करी हम पिता बनक अभिमान। बहुत सुंदर, बहुत सुंदर। अहिंक प्रतापे आय करी हम पिता बनक अभिमान कोना ई रूप रचल भगवान, कोना ई रूप रचल भगवान। देखनिहार के लगै छगुन्ता तेहन अहाँक दियमान कोना ई रूप रचल भगवान। आप प्रौढ़ होइत, प्रौढ़ होइत मतलब 45-50 जे अवस्था में छियै अपने अपने अवस्था के वर्णन करै छथि। भामिनी आई कही हम सत्य, एखनो अहाँ सुन्नरी अलबत्ते। वाह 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 वाह। भामिनी आई कही हम सत्य, एखनो अहाँ सुन्नरी अलबत्ते। ममता केर प्रभानन पर सहज सिनेह नयन युग सो झर। सजनी न कहियो अपना सब हक, सजनी न कहियो अपना सब हक, होयत पीड़ित पुरान कोनाई रूप रचल भगवान। बहुत सुंदर, बहुत सुंदर। कोनाई रूप रचल भगवान, देखनिहार के लगई छगुनता, तेहन अहाँ के दियमान कोनाई रूप रचल भगवान, कोनाई रूप रचल भगवान। आप ओहू से आगू बढ़ू, 60 65 ओहिठाम स्थिति वएह छै, धिया पुता अपना अपना पारिवारिक जिंदगी में मस्त छै, बूढ़ा बूढ़ी घर में छथि। तखन कहि रहल छथिन, मिली जुली सब कर्तव्य निमाहल, पाबी अहाँ के भाग्य सराहल। बहुत सुंदर। मिली जुली सब कर्तव्य निमाहल, पाबी अहाँ के भाग्य सराहल। संतति युग निज घर संतुष्टे, अहाँक खुशी लखी हम हूँ तुष्टे। हाथ पकड़ के एक दोसरक, हाथ पकड़ के एक दोसरक, रखबै सतत ध्यान कोनाई रूप रचल भगवान। बहुत सुंदर, बहुत सुंदर। रूप एक बार जोरदार थोपड़ी बजाबियो, ओतेक मधुर संगीत भऽ रहल है जीवन के एक एक पल। के लगई छगुनता, तेहन अहाँक दियमान कोनाई रूप रचल भगवान, कोनाई रूप रचल भगवान, कोनाई रूप रचल भगवान। एक बार जोरदार थोपड़ी से अहाँ सब हुनकर धन्यवाद दियौन। और हम आग्रह करबनि जे एक आखर ई एकटा गीत बड़ सुंदर गबै छथिन, मस्त मस्त भए गेल होली वाला गीत, कनि भाई सुनबियौ अहाँ। हाँ हाँ संग देबै, कहियौ कहियौ कहियौ। आभा जी का आग्रह चाहब जे एहि रचना पर मधुप जी सनक थपड़ी नहि बजलै तऽ आग्रह करब वीआईपी और वीवीआईपी दुनू पार्टक लोक के तरफसँ जे एक बेर झमटगर थपड़ी बाजै। यह थपड़ी एना बजलै जेना कतौ बकरी चौर में कान पटपटेने होय, थपड़ी एना बाजै जेना अनिल बाबू के छत कतौ पिटा रहल होइन, थपड़ी एना बाजऽ के चाही। तऽ आउ शंकर मधुपान जी। हम थपड़ी से नहीं मोजर देब, हमरा तखन विश्वास है जो अहाँ सब सेहो हमरा संग देबै, संग देबै। स्वागत, स्वागत है, हम सब संग देबै। कहियौ जँ मोन से सुनबै तऽ अपने संग देबै। वएह ट्यून छै जे पर हम एखन कहलहुँ। मधु मधु मासक मलयानिल में, मधु मधु मासक मलयानिल में, मन मृदंग बज गेल, मन तो मस्त मस्त भए गेल, मन तो मस्त मस्त भए गेल। मन सिज मथित मनुज मन मेदिनी, मृदु किसलय सज गेल, मन तो मस्त मस्त भए गेल, मन तो मस्त मस्त भए गेल। मृदुल मनोरथ मनु मानस में, मुकुलित मुसुकी छै अंतस में। मंजर पर मधुपक गुंजारे, मन सिज मोहित सब संसारे। मत मानिनी मुदित मान तजी, मत मानिनी मुदित मान तजी, मिलनक रथ चढ़ि गेल, मन तो मस्त मस्त भए गेल, मन तो मस्त मस्त भए गेल। मधु मधु मासक मलयानिल में, मन मृदंग बज गेल, मन तो मस्त मस्त भए गेल, मन तो मस्त मस्त भए गेल। जग जीवन में यौवन जगलै, जड़ता तजी जड़ चेतन बनलै। जटा जूट केर जंगम जंगल, तजी जोगी जो है प्रेमक जल। जरा जीर्ण जे ज्योतित भैसे, जरा जीर्ण जे ज्योतित भैसे, नव उमंग भरि गेल। मन तो मस्त मस्त भय गेल, मन तो मस्त मस्त भय गेल। मधु मधु मासक मलयानिल में, मन मृदंग बजि गेल। मन तो मस्त मस्त भय गेल, मन तो मस्त मस्त भय गेल। अंतिम बंद। कपटी कोकिल कूकई कते, काम कृषानु पुलिस सम सत्य। कामिनी केर कपोलक लाली, कांतक करके शर केर प्याली। कुंतल कच कुच कनक कलश सम, कुंतल कच कुच कनक कलश सम, कटि कर धनिक मेल। मन तो मस्त मस्त भय गेल, मन तो मस्त मस्त भय गेल। मधु मधु मासक मलयानिल में, मन मृदंग बजि गेल। मन तो मस्त मस्त भय गेल, मन तो मस्त मस्त भय गेल। भोजमे जे नोतिहारी छलखिन ओ सब भोजन कऽ देलखिन। बारीक के अबेर भऽ जाइ छै, बारीक सबसँ पाछाँ नियम वएह छै। हड़बड़ी सेहो भऽ जाइ छै बारीक बेर में। हमर प्रयास रहै जे भोजमे एकटा नया परंपरा शुरू करी, बारीक के पहिले भोजन करा दियनि, लेकिन बारीक नहि मानलथि। कहलथि जे जे छथि हमर आमंत्रित कविगण हुनका पहिले बजेलाके बादे हम अयबनि। बचल खुचल खेता बारीक। हुनका लेल 4 पाँती हम लिख कर अनलहुँ हँ। प्रतिभायुत वैदेही संतति, प्रतिभायुत वैदेही संतति, कतहु न झाँपल रही पावे। भेटिते अवसर उचित मंच पर निज भी भाव लेने आवे। देसिल बैना आकर्षण सो, देसिल बैना आकर्षण सो, बान्हल निज आभा अंगे। ऐली जे मैथिली गगन में, ओ आबथु कविता संगे, ओ आबथु कविता संगे। आभा जी को हम स्वागत करै छियनि। संचालन बहुत काल केलखिन, आब अपन प्रस्तुति। बहुत बहुत धन्यवाद भाई। अहाँ सब हल्ला नहीं करियो, नहीं तो हम हल्ला करऽ लागब। एकटा कविता लिखलियै एहि सीजन में, वएह कविता सब मंच पर सुनबै छियै। स्वागत अछि। ता धरि सुनबैत रहबै जा धरि पेमेंट नहि बढ़तै हमर सबके। स्वागत अछि, स्वागत अछि। एना शर्त एकटा आर छलैया जे दर्शक नहि भेटै छलै हमरा सबके, आइ दर्शक भेटल छथि तऽ एकटा जे छै से अहाँ सबके धन्यवाद दै छी। बहुत मोनसँ एहिठाम सबगोटे सुनि रहल छथि और हृदयसँ आभार व्यक्त करै छी जे साहित्य के प्रति अहाँ सबके अनुराग देख कऽ आइ हमर हृदय सूप सन भऽ गेल। बहुत बहुत धन्यवाद, आभार समस्त विश्व मैथिल संघ के अध्यक्ष सचिव सहित समस्त कार्यकर्तागण के एहि तरहक भव्य आयोजन केलनि और एहन सुंदर श्रोता हमरा भेटल, ताहि लऽ कऽ हम बहुत खुशी छी। अपने लोगन के धन्यवाद दऽ रहल छी और अपन काव्य पाठ हम शुरू करै छी। जखन खखरी भरल छै बखारी, गौर से सुनियो अहाँ सब, थोपड़ी सेहो हमरा चाही, एना हम नहि मांगऽ वला छी। जखन खखरी भरल छै बखारी, जबारी कोना नोततै। वाह। खखरी भरल छै बखारी, जबारी कोना नोततै। जखन चौखट में, जखन चौखट में धेलकै बीमारी के बारी कोना बचतै। वाह वाह। चौखट में धेलकै बीमारी के बारी कोना बचतै। खटै छै बरद आ हकमै छै कुकुर। ओहो। कहलनि अरुण जी जे हम काज करै छी, हम छी तऽ हम किछु नहि, मगर काज करै छी तऽ खटै छै एहने लोक चुपचाप, आ जे नहि खटत नहि ओ अनेरो हकमैत रहत। खटै छै बरद आ हकमै छै कुकुर, बैसल बिलड़िया तकै टुकुर टुकुर, बैसल बिलड़िया तकै टुकुर टुकुर। आ जखन बिलड़े छै, जखन बिलड़े छै भोजक भरारी, जखन बिलड़े छै भोजक भरारी बुआरी कोना बचतै। जखन बिलड़े छै अद्भुत। भोजक भरारी बुआरी कोना बचतै। एतऽ से लऽ कऽ ओतऽ तक थोपड़ी बाजऽ के चाही, आ थोपड़ी बजेनाइ स्वास्थ्य के लेल बढ़िआँ छै। हम नहि, रामदेव कहै छथिन। अनकर छै अरजल लुटाउ खूब मोनसँ, मोन लगै छै ने खर्च करऽ मे अनकर पाइ। अनकर छै अरजल लुटाउ खूब मोनसँ, चिड़ियो के लटकल ऐ कान दुनू सोनसँ। अनकर छै अरजल लुटाउ खूब मोनसँ, चिड़ियो के लटकल ऐ कान दुनू सोनसँ। जखन गिरहत छै, जखन गिरहत छै अपने जुआरी, जखन गिरहत छै अपने जुआरी घरारी कोना बचतै। जखन गिरहत छै अपने जुआरी घरारी कोना बचतै। हाथ नुका के किया छियै यौ, उठबियौ ना, बजबियौ थोपड़ी, हाथ कथी लए होइ छै? आ डर होइ छै ने जे कहीं कनिया देख लेलक थपड़ी बजबै तहन। आ खेनाइ पचि जाय तऽ माछ भात बनै छै, खा लियौ। आब सुनियौ कनी, अहाँ सबके नंबर अबैया, बड बात फुराइया, सुनियौ पुरुष सब। घर में लथार सहै, घर में लथार सहै बाहर में मर्दा, घर में लथार सहै बाहर में मर्दा, छप्पर उड़ल मुदा टंगने छै पर्दा। घर में लथार सहै बाहर में मर्दा, छप्पर उड़ल मुदा टंगने छै पर्दा। है बहिन सब, अहूँके नंबर आयल आब। जखन घरनी छै, जखन घरनी छै अगबे दुलारी कोना पकतै। जखन घरनी छै अगबे दुलारी सोहारी कोना पकतै। जखन खखरी भरल छै बखारी जबारी कोना नुदतै। जकरे भरोस करी सैह पीबै शोणित। ककरा वोट देने छलियै यौ? आब सुनियौ कनी। जकरे भरोस करी सैह पीबै शोणित, सत्ताक मदिरा चढ़ैत बनै गिरगिट। जकरे भरोस करी सैह पीबै शोणित, सत्ताक मदिरा चढ़ैत बनै गिरगिट। जखन नाविक चुनलियै अनारी, जखन नाविक चुनलियै अनारी सवारी कोना बचतै। जखन नाविक चुनलियै अनारी सवारी कोना बचतै। जखन खखरी भरल छै बखारी जेबारी कोना बचतै। और कहै छियै हमसब जे दहेज प्रथा जे छै से नहि जाइ छै, कोढ़ बनि कऽ हमरा सबके समाजमे देशमे व्याप्त अछि, कोना नहि रहत। देखियौ चारि पंक्ति सुनियौ। बेटी जुआन भेल बनि गेलियै ज्ञानी, बेटी जुआन भेल बनि गेलियै ज्ञानी, बेटा बियाह बेर देखलहुँ फुटानी। मोन नहि लागैया अहाँ सबके? कोनो झूठ कहै छियै तऽ समर्थन के थपड़ी तऽ बजबियौ जोरसँ, लोक बहुते छियै एहिठाम। आ बेटा वाला गप जे कहि देलियनि। हाँ, दहेज लेबे करथिन, ई सब नहि मानथिन। बेटी जुआन भेल बनि गेलियै छियै ज्ञानी बेटा बियाह बेर देखलहुँ फुटानी जखन संतति संग करबै पैकारी ओहो जखन संतति संग करबै पैकारी लाचारी कोना घटतै जखन संतति संग करबै पैकारी लाचारी कोना घटतै जखन खखरी भरल छै बखारी जवारी कोना नतबै। थोपड़ी नहि बजलियै अहाँ सब, नहि नीक लागल? उचित बात तऽ खराब लगबे करतै ने। अद्भुत। देखियौ हमसब अखन बड्ड मैथिली मैथिली करै छी और बुझाइया जे मैथिली हमर सबके जे छै से चक्रव्यूहमे फँसि कऽ रहि गेल छै। तऽ जन जागरूकताके लेल हम एकटा गीत लिखलहुँ जे एखनो सोशल मीडिया पर बहुत लोक सुनै छथि आ हमरा मोन होइया जे एहि मंचसँ हम गीत फेरसँ गाबी, किएक तऽ ई काज सब जतेक भऽ रहल छै सबटा तऽ अपना मैथिली मिथिला और मैथिलीके उत्थानके लेल भऽ रहल छै। तऽ एहि तरहक हम गीत ई फेरसँ राखी अपना लोकनिक समक्ष। स्वागत है, स्वागत है। छै अनुगुंजित दिग दिगंत, छै अनुगुंजित दिग दिगंत मैथिल जन केर पुकार सँ कहिया धरि मायक भाषा वंचित रहतै अधिकार सँ कहिया धरि मायक भाषा वंचित रहतै अधिकार सँ छै अनुगुंजित दिग दिगंत मैथिल जन केर पुकार सँ कहिया धरि मायक भाषा वंचित रहतै अधिकार सँ कहिया तक मायक भाषा वंचित रहतै अधिकार सँ। बंगला उड़िया और असमिया लिपिक जननी कहबती तत्सम तद्भव के मिश्रण का मोहक रस बहबती बंगला उड़िया और असमिया लिपिक जननी कहबती तत्सम तद्भव के मिश्रण का मोहक रस बहबती आदिकाल सा भरल पुरल छथि हो आदिकाल सा भरल पुरल छथि साहित्यिक भंडार सँ कहिया धरि मायक भाषा वंचित रहती अधिकार सँ कहिया धरि मायक भाषा वंचित रहती अधिकार सँ। विश्व प्रसिद्ध पुरातन नगरी अछि इतिहास गवाही विश्व प्रसिद्ध पुरातन नगरी अछि इतिहास गवाही विद्वत गण कर विपुल संकलन काटि रहल खुरछाही विश्व प्रसिद्ध पुरातन नगरी अछि इतिहास गवाही विद्वत गण कर विपुल संकलन काटि रहल खुरछाही लिखित साक्ष्य राखल अछि कतिपय हो लिखित साक्ष्य राखल अछि कतिपय ईस्वी 1000 सँ कहिया धरि मायक भाषा वंचित रहतै अधिकार सँ। मैं लेल थोपड़ी बजाबक ने कहिया धरि मायक भाषा वंचित रहतै अधिकार सँ। आगुक जन्मल असरल पसरल हमर माय कतियली आगुक जन्मल असरल पसरल हमर माय कतियली चक्रव्यूह में फसल कनै छथि अपने घर भुतियली आगुक जन्मल असरल पसरल हमर माय कतियली चक्रव्यूह में फसल कनै छथि अपने घर भुतियली आगुक जन्मल असरल पसरल हमर माय कतियली चक्रव्यूह में फसल कनै छथि अपने घर भुतियली नव प्रत्यूषक आस लगौने हो नव प्रत्यूषक आस लगौने हेरत खेत पथार सँ कहिया धरि मायक भाषा वंचित रहतै अधिकार सँ कहिया धरि मायक भाषा वंचित रहतै अधिकार सँ। और अंत में संस्कृति आ संस्कारक संवाहिका बने स्वभाषा हो विकास मानसिक शीघ्र संग बढ़ै ज्ञान पिपासा संस्कृति आ संस्कारक संवाहिका बने स्वभाषा हो विकास मानसिक शीघ्र संग बढ़ै ज्ञान पिपासा बाल बोध के हृदयंगम भ हो बाल बोध के हृदयंगम भ जीवित उद्गार सँ कहिया धरि मायक भाषा वंचित रहतै अधिकार सँ। कहिया धरि मायक भाषा वंचित रहतै अधिकार सँ। कहिया धरि मायक भाषा वंचित रहतै अधिकार सँ। अद्भुत अद्भुत, झपटकर थपड़ी के संग स्वागत हेबाक चाही। धन्यवाद। समय बेसी भऽ गेलै। एहिठाम छाया दीदी छथि, सखी बहिनपा सब किछु कहऽ चाहै छथि। अभी बहिन किछु कहथिन। एतऽ उपस्थित मंचासीन कवि कवित्री सब और श्रोतागण सबके हमर यथायोग्य अभिवादन। हम सखी एतऽ मंच पर हम कोनो कवित्री नहि छी, लेकिन हमरा बैसायल गेल अछि जे काल्हि महिला दिवस छै और एकटा समूह अछि, जेना बहुत रास संस्था अछि जे मिथिला मैथिली लेल काज कऽ रहल अछि, तहिना एकटा संस्था अछि सखी बहिनपा जे मिथिला मैथिली लेल काज कऽ रहल अछि और एकटा ओ हस्ताक्षर अभियान शुरू केलनि हेँ जे एखन एतऽ हम रोशन बौआ एकटा छथि, ओ लऽ कऽ घुमि रहल छथि। सबसँ अनुरोध जे ओहि पर अपन हस्ताक्षर करी। ओ एहि लेल अभियान अछि जे प्राथमिक शिक्षा में मैथिली हुए। अहाँ सब समाचार में सुनलियै ये जे कि हाँ ई लागू भऽ गेलैए, लेकिन ओहिमे किछु झोल छै। दरभंगे मधुबनी टा मैथिली मिथिला नहि छै, सहरसा, मधेपुरा, बेगूसराय, मुजफ्फरपुर, सीतामढ़ी जतेक छै सबटा सब क्षेत्र मिथिला में अबैत छै, सब भाषा मैथिली छै, तऽ ओहि सबठाम ई लागू हुए। ई झोलक पता लागल है कि हस्ताक्षर अभियान करा कऽ हमसब पीएमओ में और बिहार सरकार तक पहुँचेबनि। ई सखी बहिनपा समूह की अछि? ई अहींके घर आंगन के जे मैथिलानी छथि, अहाँके कनिया, अहाँके बहिन, अहाँके बेटी छथि, जे अपन घर आंगन सम्हारि कऽ कने काल जे अपन समय मोबाइल पर फेसबुक पर देली, ओहिसँ ई समूह समृद्ध भऽ कऽ विश्वव्यापी समूह बनि गेल अछि। पूरा देश विदेश के अंतर्राष्ट्रीय समूह बनि गेल अछि और आइ ओ रजिस्टर्ड अइ, 2-3 दिन पहिले नेपालो में रजिस्टर्ड भऽ गेल। तऽ ई जे संस्था काज कऽ रहल अइ ओहिमे अहाँ सब मैथिल संग दियौन और अपन अपन मैथिलानी के जे लुरि गुण छनि हुनका आगू करियौन। एतऽ जतेक मैथिलानी छथि किनकोसँ हम परिचित नहि छलहुँ, लेकिन ओहि सखी बहिनपा के द्वारा परिचित भेलहुँ और तहिना सब गोटा अपन लुरि गुण के आगू अनियौन। मैथिलानी सबके ई अनुरोध, कियाकि मैथिलानी के संख्या बहुत कम लागि रहल अइ। अहींके संगे हम समाप्त कऽ रहल छी। जय मैथिली, जय मिथिला। बहुत बहुत धन्यवाद। और एक गोटे और एहिठाम छथि आनंद मोहन जी। एहिठाम पोथी अहाँके दुआरि के एकटा स्टॉल लागल छै, जिनका जिनका किताब लेबाक हुए से ओहिठाम से लऽ सकै छी। और आब हम जिनका मंच पर आमंत्रित करबनि ई एहि कवि सम्मेलनक अध्यक्षा छथि और हमर सबक जेठ बहिन। एकटा आभा संचालन कऽ रहल छी और एकटा आभा अध्यक्षता। और हिनका विषय में की कही, जतेक कहब से कम हैत। सरस्वतीक वरद पुत्री छथि, उठबै छथि गंभीर प्रसंग, करथि यथार्थक चित्रण अनुखन समुचित दिशा बोध के संग। एक बेर जोरदार थोपी सँ डॉक्टर आभा झा के आमंत्रित करियौ। ई कमांडर छथि हमर सबके आइ। बहुत बहुत स्वागत अभिनंदन दीदी, अबियौ और अपन सुंदर सुंदर प्रस्तुति दियौ। नहीं उधर जा। सर्वप्रथम महाकवि विद्यापति के चरण में अपन भावांजलि अर्पित करे छी और एकटा मंच दोसर आभा के माला पहिरा रहल छी। हमरा ई बहुत सौभाग्य के गप बुझाइया जे हमरो नाम आभा अछि आ दीदी के देख के बड खुशी होइया। हिनकर आभा कनिकबो हमरा भेट जायत, हम अपना आपके सौभाग्य बुझबै। महाकवि के चरण धूलि जो कवि गायक के भेट जाए तो जीवन सफल हो जाए छै। तो सबसे पहल प्रणति महाकवि के प्रति। मंच पर उपस्थित विभूति गण के से अभिनंदन अभिवादन आ सबसे बेसी अभिनंदन अभिवादन श्रोतृवर्ग के। जो श्रोतृवर्ग नहीं हेतै तहन एकटा गप मोन पड़ैए जे जो कोनो दुश्मनी निकालैके हुए तऽ अध्यक्ष बना दियौ। आब अहाँ ध्यानसँ सबटा एक एकटा चीज सुनबै, एन्जॉयमेंट बिसरि जाउ आ तकर बाद सभक गुण अवगुणके कनि मनि देखियौ। आब अखन हमरा अध्यक्षीय भाषण लए बजेलहुँ या कविता पाठ लए से बताउ। पाठ करू एखन अहाँ, कविता पाठ। अध्यक्षीय भाषण अच्छा। तऽ आब हमरा लागैए जे शंकर मधुपांश जी अपन गीत सुनेलखिन, आभा जी बीच बीचमे तान छेड़ रहल छथिन, ओहिमे जहन गीत नहि हुए तहन के सुनतै, के सुनतै? लेकिन हम अहाँके तैयो नहि कहब जे अहाँ ताली बजायब। जो अहाँके मोनमे छुए, जो लागे कि अहाँके कथा अछि, अहाँके भावके हम शब्द देलहुँ हँ, तखने हाथ जोड़ब, अन्यथा तालीके कोनो आवश्यकता नहि छै। तऽ सबसँ पहिल कविता हमरा कहलनि आभा अनुजा छथि जे कनि हल्लुक सनके राखबै। आब देखियौ हल्लुक छै कि नहि छै, आ से कनि देखबै। कविताके शीर्षक छै लीला। कविताके शीर्षक छै लीला। हे यो हृदयेश्वर, हृदयेश्वर कने विलम जाओ, निज स्वास्थ्यो पर त ध्यान दियो, दिन राति खटै टाका के हेतु, मुँह सूखि गेल अवधान दियो। बहुत सुंदर, बहुत सुंदर। भेल मोन सशंकित गृहपति के, भेल मोन सशंकित गृहपति के भय सावधान बजलाह मुदा, भेल मोन सशंकित गृहपति के भय सावधान बजलाह मुदा, नहि कष्ट कोनो श्रम करवा में, यदि हास अहाँ मुख रहै सदा। बहुत सुंदर, बहुत सुंदर। आब कने घुसुकी, कने घुसुकी अधर स्मित हास लेने, पति कान्ह सुंदरी हाथ दे, कने घुसुकी अधर स्मित हास लेने, पति कान्ह सुंदरी हास दिली, हे प्रियतम, हे प्रियतम अछि बड़ साध हमर, एहि बेर विदेशक भ्रमण करी, हे प्रियतम अछि बड़ साध हमर, एहि बेर विदेशक भ्रमण करी, हे प्राण प्रिय, हे प्राण प्रिय एहि जन्म एतेक अर्जन कऽ सकब भरोस न अछि, हे प्राण प्रिय एहि जन्म एतेक अर्जन कऽ सकब भरोस न अछि, जो पिता अहाँके भय उदार किछु टका पठाबैत संभव अछि। ससुरे से लेथिए ने। आब की भेलै से देखियौ। बहुत सुंदर। आब चंद्रमुखी तजि मृदुल प्रकृति, आब चंद्रमुखी तजि मृदुल प्रकृति ज्वालामुखी के रूप लेलनि, एहि दुर्बल निष्क्रिय पुरुष संगे जरलनि के पार से स्मरण भेलनि। बहुत सुंदर, बहुत सुंदर। आब चंद्रमुखी तजि मृदुल प्रकृति ज्वालामुखी के रूप लेलनि, एहि दुर्बल निष्क्रिय पुरुष संगे जरलनि कपार से स्मरण भेलनि। बहुत सुंदर। किछु दिन रूसब भौंसब भेल, किछु दिन रूसब भौंसब भेल, फेर पुनि दिवस रात्रि मधुमय ओहिना, एहि बेर छला आवेदक पति, आ कथा सुनू की भेल कोना। बहुत सुंदर। भेल म्लान कांति जाइछ सुंदरी, भेल म्लान कांति जाइछ सुंदरी, कहू कोना अहाँके मदद करी, जो कही सेविका राखी अहाँ लेल पथिक धर्म प्रतिपाल करी। देखी रंग ढंग अब ढंग पथिक, देखी रंग ढंग अब ढंग पथिक साकांक्ष बेली पत्नी तत्क्षण, देखी रंग ढंग अब ढंग पथिक साकांक्ष बेली पत्नी तत्क्षण, नहीं चिंता करू प्रिय हमर कांति अहाँक बले बढ़ैछ अनुखन। हे हृदयेश्वरी, अब की कहै छथिन पति से सुनियो, हे हृदयेश्वरी भय धीर कने हमर कथनी पर कान दियो, एहि मास अवैया छंजन कक तैं भार बढ़त से ध्यान दियो। भरी मास मात्र रहता है, पुरुष के विचार की देखियो, भरी मास मात्र रहता है त मैं सेवा वारी करब मुदा, हंसी काल बितायब जो अहाँ चाकर बिनु दामक रहब सदा। बहुत सुंदर। नहीं विनय करू देवता हमर, अब पत्नी के उत्तर, नहीं विनय करू देवता हमर, ई काज हमर कर्तव्य रहल, बस मोन पाड़ू, बस मोन पाड़ू कते ध्यान देल माता आयल छली जखन हमर। नहीं विनय करू देवता हमर, ई काज हमर कर्तव्य रहल, बस मोन पाड़ू कते ध्यान देल माता आयल छली जखन हमर। हम कतेक निहोरा पाती के, हम कतेक निहोरा पाती के अहाँक मूड सामान्य कयल अछि मात्र अपेक्षा हमरहिसँ अछि मात्र अपेक्षा हमरहिसँ नहि स्वयं कोनो दायित्व लेल भेल पुनः वाक संग्राम कठिन भेल पुनः वाक संग्राम कठिन नहि केओ ककरोसँ हीन रहल उकटा पैंचीक सुदीर्घ क्रमक उपरांत नैहरक बाट धयल आब विह्वल भय पतिदेव आब विह्वल भय पतिदेव गृहस्थी कोना चलत चिंतन कयलनि जो काज पड़े तऽ गधो बनै छै बाप सूक्ति स्मरण भेलनि आब विह्वल भय पतिदेव गृहस्थी कोना चलत चिंतन कयलनि जो काज पड़े तऽ गधो बनै छै बाप सूक्ति स्मरण भेलनि आब घुरियाओ प्रिय घुरियाओ प्रिय घुरियाओ प्रिय अहाँके बिना घर हमर मसानक घाट बनल कहि चरण धरी कहि चरण धरी हे कमल नयनी बिनु अहाँ कोना हम पायब पार बुझितो सब सत्य सहर्ष किंतु बुझितो सब सत्य सहर्ष किंतु पति संग सासुर प्रस्थान कैल छथि दुहू मग्न साफल्य पाबी छथि दुहू मग्न साफल्य पाबी अछि ई लीला अनुपम अपार अछि ई लीला अगम्य अपार। बहुत सुंदर, बहुत बढ़िया, जोरदार थोपड़ी बजबियौ ओहि पर। एकटा गंभीर रचना करे वाली कवित्री एतेक सुंदर व्यंग सुनेलनि, जोर से थोपड़ी बजबियौ अहाँ सब। हाँ, बहुत धन्यवाद। एकटा जे हमर प्रकृति है वो तो एबे करता, ई तऽ छलै प्रकृतिसँ हटि कऽ। तऽ ई कविताके शीर्षक छै चिनबार। चिनबार जे भानसोके होइ छै, चिनबार जे भगवतियोके होइ छै, यानी माटिके ओ ऊँचगर स्थान जतऽ हम अन्नपूर्णाके सेहो स्थापित करै छियनि आ जतऽ हम भगवतीके सेहो स्थापित करै छियनि। तऽ देखियौ चिनबारक रूप बदललै तैँ कि समाजक रूप बदलि गेलै? तऽ ओहिपर कनि दृष्टि दै छियै, कनि सोचबाक खगता छै हमरा अहाँके सबके, यानी मिलके। मकई घाट रनहैत गिरहतनीके, मकई के घाट बेगूसराय जिलाके हम छियै, बेगूसरायमे मकई बड्ड होइ छै, चाउर ताउर नहि होइ छै, तऽ घाट होइ छै मकई के, जहन अभाव रहै छै तहन बलगबै छै लोक। हाँ हाँ, लम्बा चौड़ा से। हाँ। मकई घाट रनहैत गिरहतनी के आश्रम देवे के चिंता विकराल, मकई घाट रनहैत गिरहतनी के आश्रम देवे के चिंता विकराल, बड़का कुटुम्बक खादि बनल पेटक तोरो ऊपर में भेली बधाल, साक्षी अछि नोरे भीचल चिनवार, साक्षी अछि नोरे भीचल चिनवार। बहुत सुंदर, बहुत बढ़िया, बहुत नीक। गोरहा के धुआं में, गोरहा गोइठा बुझे हुए, गोरहा के धुआं में आशक इजोत ने, राठिक आँच सन क्षणिको भरोस ने। राहर के जे अथी होइ छै ओकरा राहट कहै छै, ओ बहुत कम टिकै छै। गोरहा के धुआं में आशक इजोत ने, राठिक आँच सन क्षणिको भरोस ने, जारनी के चटचट में लटपट अपमानक, बेथे चपैत छथि फूटल कपार, नोरक टघारे भीचल चिनवार, नोरक टघारे भीचल चिनवार। हिय केर उतापे धधरा बनल अछि, हिय केर उतापे धधरा बनल अछि, कोयला कुन्नी बहने रहल अछि, हिय केर उतापे धधरा बनल अछि, कोयला कुन्नी बहने रहल अछि, गंधो किरासन ने दंभक सहलो, गंधो किरासन ने दंभक सहलो, उपासल तिरासल के तैयो आधार, धीरज निपनौर सँ नीपल चिनवार। गंधो किरासन ने दंभक सहल ओ, उपासल तिरासल के तैयो आधार, धीरज निपनौर सँ नीपल चिनवार। माटिक हो चूल्हि वा बदलले समय, माटिक हो चूल्हि वा गैसक हो आसन, साजल हो रैक पर चमकैत सब बासन, बदलल हो युग किंतु बासी अछि चिंतन, बदलल हो युग किंतु बासी अछि चिंतन, टेबुल पर लागल मुदा बहुते सचार, मूल्यक अभावे सूखल चिनवार, मूल्यक अभावे सूखल चिनवार। बहुत सुंदर। आब अंतिम लह लह अहम केर, लह लह अहम केर पुरुष ईगो के कनि देखे के सोचे के आत्मावलोकन करे के आवश्यकता छै। लह लह अहम केर सह सह कुदृष्टिक सड़ल गलल सोचक सब तरि प्रचार, लह लह अहम केर सह सह कुदृष्टिक सड़ल गलल सोचक सब तरि प्रचार, शब्दे में समता शक्तिपुंज मंचे धरि, शिक्षा के ज्योति बिन नहीं छन निस्तार, असली इजोते दबदब चिनवार, असली इजोते दबदब चिनवार। बहुत बहुत धन्यवाद। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत नीक। कहियो ना। बस किछु शब्द कहब जे कवि सब किछु बाजला। ओहिसँ पहिले जहन बजट भाषण सुनने हेबै तऽ किछु एकटा नया चीज सुनैमे आयल हैत। देखियौ अहाँके कते विचलित केलक। ओकर शीर्षक छै मध्यवर्ग। झुकल डाँड़ के कथा न पूछू, झुकल डाँड़ के कथा न पूछू, उड़ल केश के राज न पूछू, कोलू जुतायल बड़द भेल छी, स्वेद बहाबैत भेल पस्त छी, जँ चिन्ही तऽ मध्यवर्ग छी। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। दायित्वक चहुदिसि हम मारल, अनुचित उचित प्रश्न ओजरायल, लोक कहत कि एहि चिंता में दिवा रात्रि हम त्रस्त भेल छी, पीर नुकबैत मध्यवर्ग छी। लऽ नहि सकै छी भीख कटोरा, भाग परक पाबीन सेहन्ता, संस्कारक हम सहज बपौती, निधि रक्षण में व्यस्त भेल छी, जँ चिन्ही तऽ मध्यवर्ग छी। कमा 30% दै छी, 30% देलाके बादो GPF में अहाँ जमा केलहुँ, ओहूमे टैक्स छै। कमा 30% दैत छी, देश प्रगति हित दाय दैत छी, नव किंतु अनगिनत करक रूप दे कि अपदस्थ भेल छी, पीड़ित शोषित मध्यवर्ग छी। मुश्किलसँ घर खर्च चलाबी, विद्यालय के शुल्क चुकाबी, फंड स्वल्प संचय काठिन्य, गिद्ध दृष्टि ओहि पर देने छी, सत्ते हम हत बुद्धि भ्रमित छी, जँ चिन्ही तऽ मध्यवर्ग छी। व्यष्टि न कौखन मम अभीष्ट अछि, हित समष्टि केर मात्र इष्ट अछि, किंतु उपेक्षा गरल पान करबा लेल अभिशप्त भेल छी, कष्टक जाल घेरायल चतुर्दिक, किंतु हँसैते मध्यवर्ग छी, जँ चिन्ही तऽ मध्यवर्ग छी। बहुत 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 धन्यवाद। जोरदार थोपड़ीसँ धन्यवाद। जखन संगीतक उम्मीद हुए तखन धैर्यपूर्वक सुनलहुँ, ओहि लेल आभार व्यक्त करै छी। और हमर किछु और भूमिका छै कि आभा दीदी एहिठाम के कवि सम्मेलन के अध्यक्षता कऽ रहल छथिन, हिनकासँ आग्रह करबनि जे 2 शब्द कहि कऽ अपन जे कवि सम्मेलन के समापन करती, संक्षिप्त। आइ आजुक कवि सम्मेलन में कुल 12टा, हमरा लगा कऽ 13टा, 12टा कवि आ हमरा सन एकटा किंचन सरस्वती के चाकर सेहो उपस्थित छलाह। बहुत बढ़िआँ हमरा लागल जे कि दर्शकके प्रतिक्रिया, श्रोताके प्रतिक्रिया लागल जे कवि सम्मेलन बहुत नीक रहलै। आरम्भ भेलै सरस्वती वंदनासँ, जे मंच संचालिका कम्पेयरर आभाजी केलनि। तकर बाद सोनी नीलू अपन बहुत ओजपूर्ण स्वरमे आजुक राम पर बहुत टा प्रश्न चिन्ह ठाढ़ केलखिन हँ। तकर बाद एतऽके होस्ट अखिलानंद झा रमन जी व्याकरण के कानब यानी भाषा के दुर्दशा पर अपन गप केलनि। और स्वाभाविक छै कि जे केओ लेखक छै, जे केओ पाठक छै, ओकरा अशुद्ध जहन देखना जाइ छै तऽ सहीमे मोन कानि जाइ छै, तऽ ओ स्थिति छै, ओहिपर ओ चिन्ता व्यक्त केलनि। सांत्वना मिश्रा एकटा गीत, एकटा कविता प्रस्तुत केलनि, मैथिल छी हम आ किछु गप करी, ई कवितामे ई सामाजिक विसंगति पर अपन प्रकाश देलनि और बहुत ओजपूर्ण स्वरमे। आ दौड़ि रहल छी कवितामे अंधधावन जे चलि रहल छै समाजमे, ओहिपर अपन गप केलनि ओ। आ दशरथ मिश्र जीके स्वर जे रहनि, सांद्र मधुर स्वर कहल जाय तऽ बेजाय नहि, बहुत सरस्वती वंदनासँ प्रारम्भ केलनि और मिथिला गान जाहिमे भौगोलिक, सांस्कृतिक आ साहित्यिक विशेषताक समावेश छलै, ओहिपर बहुत सुन्दर प्रस्तुति, बहुत मोहक प्रस्तुति छलनि हुनकर। आनंद मोहन झा जे मैथिली भाषा यानी वाणी आ कर्ममे विसंगति पर गप केलनि और ओहिपर सोचै लेल अहाँके प्रेरित केलनि हँ। दोसर कविता फागुनसँ अपन ओ संगीतमे प्रस्तुतिसँ समापन देलखिन। कोनो बात नहि, ई सर सबके गुण सबके पता छै आ बड़ा अजीब लागै छै जो कोनो कविके बारेमे कहल जाय आ जो ध्यान नहि हुआ, समय सहीमे बेसी भऽ गेल छै। तऽ 12 गोट कवि कविता पढ़लनि, सङ्गे सङ्गे हमहूँ 2टा शब्द बाजलहुँ, अहाँ सब सुनलहुँ, धैर्यपूर्वक सुनलहुँ। और बाकी किछु हेतै तऽ लिखित रूपमे अहाँ सब लगमे भेट जायत, किया जे शब्द खर्च नहि करबाक चाही। जो शब्द सुनैवला हुए तऽ शब्द ब्रह्म छै, आ जो शब्द सुनैवला नहि हुए तो निरर्थक शब्द के प्रयोग नहीं हेबाक चाही। तैं बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। और आगू संगीत के कार्यक्रम बहुत नीक होमय एहि शुभेच्छा के संग एहि आयोजक मंडल के प्रति धन्यवाद निवेदित करैत, कृतज्ञता निवेदित करैत हम माइक आभाजीके दै छियनि, अपन वाणी पर विराम दै छी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आभा दीदी। एहिके संग एहि कवि सम्मेलनक संध्याके इति कयल जा रहल अछि। आब धन्यवाद। सरस्वती के वरद पुत्र और पुत्री अपन कविता वाचन सँ जाहि ढंग सँ ई सब शब्द के गढ़ि गढ़ि के जीवंत साहित्य के बनबै छथि, ई अतुलनीय अछि, प्रशंसनीय अछि। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। एहि सरस्वती के साधक के दू शब्द में धन्यवाद देबाके लेल हम सरस्वती के एहने एकटा साधक के आमंत्रित कऽ रहल छियनि मंच पर, जिनकर भूख ज्ञान प्राप्त करबाक अखनो तक नहि मिटलनि हँ। नहि जानि कतेक भाषामे कतेक विषयमे वो स्नातकोत्तर कऽ चुकल छथि, अखनो धरि हुनकर भूख छथि। श्रीमान आनंद झा जी, श्रीमान आनंद झा जी अपने आबी आ एहि सरस्वती के साधक के एकटा दोसर सरस्वती के साधक सम्मानित कर रहल छथि श्रीमान आनंद झा जी। धन्यवाद सर। सबसे पहले बाबा विद्यापति के पावन चरण में श्रद्धांजलि अर्पित करें। विश्व मैथिल संघ के मंच से अपने तमाम सब श्रोता के दर्शक के प्रणाम करै छी। और कवि गोष्ठी अपन अंतिम पड़ाव पर जा चुकल है। हम सब कवि लोकनि के प्रणाम करै छियनि। सब ओहिमे भऽ गेलखिन। एहिमे हाँ अतिक सुंदर कवि गोष्ठी। हम सतलखा से अबै छी, बचपन रहिका सतलखा 7 गाँव छै ककरोल, सब कवि गोष्ठी बचपन में सुनैत रहिए। ओहि कवि गोष्ठी में जे महान महान मिथिला जतेक कवि छलखिन सब आबै छलखिन। हुनक कविता बचपन में दिल दिमाग हृदय सबके स्पर्श करै छल। आइ से 3 साल पहले अग्रज माननीय अध्यक्ष श्रीमान अनिल जी के कहलियनि, भाई जी विद्यापति बाबा के समारोह में कवि गोष्ठी सेहो हेबाक चाही। हमर सबके बात हमर अरुण जी हमर मित्र ओ कहलखिन बिल्कुल हेबाक चाही, जे कहू हम तैयार छी। और सुंदर सुंदर कवि लोकनि अपन सरस्वती के स्वरूप में एहि मंच के शोभा बढ़बै के लेलखिन। आइ ओकरो तेसर पड़ाव छल। हमरा पास शब्द नहीं है। अध्यक्ष जे छथिन आभा नाम छनि, बहुत बात कहि देलखिन। दोसर आभा जी सब जनै छी। और हमरा सर सौभाग्य बात है कि जे विभाग में जे पद पर ओ छथि ओ संस्कृत में छथि प्रवक्ता, हम वही सरकार में वही विभाग में दोसर जगह सेवा करै छी बतौर अंग्रेजी के प्रवक्ता में। और जतेक भी कवि छथिन कवित्री छथिन सबहक हम बहुत पैघ जकरा अंग्रेजी में फैन कहै छी, प्रशंसक छी। संचालिका महोदय एक मिथिला के उभरित गौरव छथि। अपने सब जनै छी टीवी पर हर जगह अखनो अहाँके जादू अपन जादू से सबके मतलब हमरा सबके प्रभावित केली है। और किनकर नाम ली किनकर नाम नहीं ली, शंकर मधुपांस जी, आनंद मोहन झा जी, रमन जी सर, मैडम निवेता मिश्रा जी, सोनी मैडम, नीलू मैडम और गजल लेखिका हम उनको बहुत बड़ी फैन छी, जयंती मैडम और सांत्वना जी और श्रीमान जी अपने शुरुआत के लिए हम सबके मन से धन्यवाद करै छी। अपने की धन्यवाद करब। और कतेक नीक लागि रहल है, हमर एकटा प्रस्ताव छल, सब माननीय अध्यक्ष महोदय सचिव महोदय स्वीकार केलखिन जे एहि बेर का कार्यक्रम पूरा कार्यक्रम नारी शक्ति मैथिलानी शक्ति के समर्पित है। और जे बुझा रहल है मंचों से और भी अगर अपन स्मारिका देखो अपने तो इहो में देखबै कि समस्त भारतसँ छाया भाभी और के कृपासँ लोक सबके एलनि हेँ। तऽ फेर अब विशेष समय नहि लेब, दर्शक सब सेहो व्याग्र भऽ रहल छथि, अपनहो सब बहुत थाकि गेलियै, दूरो जायके हेतै, कनिका रुकबो करबै, भोजनो करबै। तऽ सबके पुनः धन्यवाद करै छी, प्रणाम करै छी। अगर कोनो त्रुटि भेल होय एते बिसरि जेबै, फेर हम सब भेंट करी, फेर सब आबी। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम, धन्यवाद। धन्यवाद आनंद जी। आब हम जिनकर नाम लऽ रहल छी ओ गौर से सुनबै और यथाशीघ्र मंच के नजदीक आबि जायब। श्रीमती पूनम झा जे श्रीमान अध्यक्ष अनिल झा जी अर्धांगिनी छथिन, कृपा कऽ के अपने मंच तक आबी। श्रीमती आभा झा जे संस्थापक अध्यक्ष श्रीमान हेमंत झा जी अर्धांगिनी, अपने मंच तक आबी। श्रीमती कविता झा जे एहि विश्व मैथिल संघक महासचिव माननीय श्री किशोर झा जी अर्धांगिनी छथिन, अपने मंच तक आबी। श्रीमती रीना झा अपने मंच तक आबी। श्रीमती स्वाति झा, राजेश झा जी चंदन बिहार अपने हुनक अर्धांगिनी छी, अपने मंच तक आबी। श्रीमती लवली चौधरी जे हमर कोषाध्यक्ष श्रीमान संजीत चौधरी जी के धर्मपत्नी, अपने मंच तक आबी। श्रीमती निशु झा, श्रीमती निशु झा जे हमर वरिष्ठ उपाध्यक्ष सोनू झा जी धर्मपत्नी, अपने आबी। और श्रीमती मंजू मिश्र जे अखन एहि स्मारिकाक आ कवि गोष्ठीक जे सर्वे सर्वा छलाह, जिनका ऊपर बड़ भार छलनि, श्रीमान अरुण मिश्रा जीक धर्मपत्नी, अपने सब आबी मंच पर आबी आ माँ सरस्वती के एहि साधव सबके सम्मानित करी। सबसे पहिने हम जे आजुक सभाक अध्यक्षता श्रीमती डॉक्टर आभा झा जी केने छली, हम पूनम झा जी सँ निवेदन करबनि जे आजुक अध्यक्षता जे केली श्रीमती आभा झा जी, हुनका सब किछु दऽ सम्मान करी। पूनम झा जी। आउ ने, अहाँ पकड़ लियौ छोटी। हाँ, बस वकील दो दियो ना। नहीं, हाँ, कने जोर से थोपड़ी बजाओ। विदुषी सब छथि, मिथिलांचलक गौरव आइ सम्मानित भऽ विश्व मैथिल संघ स्वयंके सम्मानित महसूस करैत कऽ रहल अछि। आब हम निवेदिता मिश्रा जी जिनका सम्मानित करथिन संस्थापक अध्यक्ष के धर्मपत्नी श्रीमती आभा झा। निवेदिता मिश्रा। आब हम आमंत्रित कऽ रहल छियनि श्रीमती जयंती झा जी आ जिनका सम्मानित करथिन श्रीमती कविता झा जी। जयंती झाजी सम्मानित करती श्रीमती कविता झा जी। अब हम आमंत्रित कर रहल छियनि शांतुना झा जी, श्रीमती शांतुना झा जी, जिनका सम्मानित शांतुना मिश्र जी, क्षमा चाहब, जिनका सम्मानित करती श्रीमती रीना झा। शांतुना मिश्र कते गौरवक क्षण जे सम्मानित केनिहार जे सम्मानित कऽ रहल छथिन तिनकर पैर छुबि रहल छथि। इएह तऽ मिथिलाके परम्परा छियै। केतबो पैघ मंच पर रही, पैघ पैघ होइ छै, कहावत छै तुलसीके पात छोट बा पैघ, तुलसीके पात तुलसी पाते होइ छै। आब हम आमंत्रित कऽ रहल छियनि किनका? सविता झा सोनी, सविता झा सोनी, आ जिनका सम्मानित करती श्रीमती स्वाति झा जी। श्रीमती स्वाति झा जी सम्मानित कऽ रहल छथि सविता सोनी जी के। आवाज आ की कहूं, अगर एक शब्द में कही कि मंचक या शब्दक जादूगरनी तो कोनो अतिशयोक्ति नहीं। अपन शब्द सौ, अपन वाणी सौ, अपन कविता सौ मंच के हमरा सबके ओतप्रोत केनहार, आ खास कर हिनकर जे हम कविता सुनलहुँ सामाजिक, आर्थिक और ललकार सेहो, जे मैथिली भाषा के लेल हम कतेक समर्पित रही, ई जे ललकार भेटल हमरा एहि मंचसँ, और सामाजिक और आर्थिक और राजनीति पर जे हिनकर प्रहार रहल हिनकर कविता के माध्यमसँ, ओ और क्यों नहीं श्रीमती आभा झा जी। हुनका सम्मानित करती श्रीमती लवली चौधरी। श्रीमती नीशू झा जी आओ। ऐसे सोनू नीलू। आब हम आमंत्रित करै छियनि श्रीमती सोनू नीलू झा, जिनका सम्मानित करती श्रीमती नीशू झा। श्रीमती नीशू झा। आबै छै। श्रीमती नीलू झा जी सम्मानित करैत आब हम आमंत्रित कऽ रहल छियनि सखी बहिन पाक जे ध्रुव केंद्रबुंद आ सखी बहिन पाक एतेक लोकप्रिय बनेबामे नाम एना सएह तऽ कहै छै जे सखी बहिन बापे कतेक लोकप्रिय बनेबामे जिनकर योगदान ओ और केओ नहि हमर मित्र अखिलानंद रमन झाजीक कनिया श्रीमती छाया झाजी, जिनका सम्मानित करथिन श्रीमती मंजू मिश्र। तऽ आब हम चूँकि काल्हि महिला दिवस छियै आ अपना ओहिठुम ओनाहु कहल जाइ छै जे भाइ कनेक नारीके पहिल स्थान भेटबाक चाही। जँ घर प्रसन्न, चूल्हा ठीक रहत तऽ सब ठीके ठीक छै, आ जँ ओहिठुमा बिगड़ि गेली ओ सब तऽ फेर आब आउ। आब हम आब हम आमंत्रित कऽ रहल छियनि श्रीमान आनंद चौधरी जी के, अपने जे उपाध्यक्ष छी अपने मंच पर आबी। श्रीमान राजीव झा जी, अरे श्रीमान राजीव झा जी आ सम्मानित करता हेलो श्री शंकर मधुपांश जी के सम्मानित करता अब क्या होइ छै? अब अहाँ करू ने। हम सोनू झा जी सँ आग्रह करबनि जे ओ मंच पर आबथि। राम प्रकाश जी सेहो मंच पर रहथि। अमरनाथ मिश्र जी, हम आमंत्रित कर रहल छियनि शंभुनाथ झा जी के, केओ मंच पर आबथि, सम्मानित करथि। हम आमंत्रित कर रहल छियनि श्रीमान मुकेश झा जी। अखिलानंद, श्री अखिलानंद रमन जी। अच्छा, दशरथ जी का एक मिनट। बबलू मिश्र जी अपने मंच पर आबी। बबलू मिश्र जी आज सम्मानित करता अखिलानंद झा रमन जी का छुपे रुस्तम। आइ तक बुझल नहीं छला जे एतेक पैघ कवि छथि। घर दही तऽ बाहरो दही। आप हाँ देखियौ यौ, अपने घरक लोक छूटल जाइ छला। आब हम हाँ ठीक छै। आब हम आनंद जी सँ निवेदन करबनि जे आबथि आ अपन मित्र आ विश्व मैथिल संघक समर्पित सब तरह मन धन तन सबसँ समर्पित अरुण झा जी के सम्मानित कर रहल छथि श्रीमान आनंद झा जी। आब हम समस्त विदुषी आ माँ शारद के सार्थक साधक सँ निवेदन करबनि जे अपने सब जलपान करबाक हेतु कनेक एहि जे बनल घर छै अपने सब निश्चित रूपसँ कने आगू अबियौ, एकटा सामूहिक रूपसँ फोटो नहि केओ लऽ जायत, लौ हम पकड़ि लै छी, नहि लऽ जायब। इएह तऽ छियै धन। हेलो इलेक्ट्रीशियन, इलेक्ट्रीशियन कृपया लाइट चेंज करें। इलेक्ट्रीशियन कृपया लाइट चेंज करें फटाफट। 5 मिनट के लेल ई लाइट चेंज कयल जायत। अहाँ सब धैर्यपूर्वक बनल रहब, बैसल रहू। कनेक एकटा सब गोटेसँ आग्रह, सब गोटेसँ आग्रह जे अगिला पाँतिमे जे ई सोफा राखल अइ, हमही अहाँ आमंत्रित कऽ कऽ विशिष्ट अतिथिके बजेने छियनि। ओ जहन औता आ तखन हुनका लेल खाली करबनि तऽ ई कने अधलाह लगै छै, नीक नहि लगै छै। ताहि हेतु ई आगू पाँतिवला जे सोफा राखल अइ ओकरा हाथ जोड़ि कऽ हमर ई विनती निवेदन जे ओकरा खाली कऽ कऽ राखी कि ओ सब आबथि तऽ अपन स्थान ग्रहण करथि, उठऽ नहि पड़य, किएक तऽ ई अधलाह लगै छै उठेबामे या उठबामे। ताहि हेतु ई हमर अपने सबसँ निवेदन। आ एहि जे रास्ता जे छै एहिमे जे घूमऽ फिरऽवला सब छी, ओहि मोबाइल दर्शक सबसँ निवेदन कि अपने सब मोबाइल नहि भऽ कऽ आ कुर्सी पर बैस जाय, नहि तऽ नहि जानि केओ आओर सब यूज करऽ लगता मोबाइल बुझि। ताहि हेतु अपने सब ई जे रास्ता बनल छै ओकरा खाली कऽ दियै, ई हमर निवेदन। और आगू पाँतिवला फेर विनम्र निवेदन कऽ रहल छी, हमरा लोकनिक बीच जे श्रीमान हमरा लोकनिक बीच श्रीमान संजीव मिश्रा जी, जे एडिशनल कमिश्नर जीएसटी और कस्टम विभाग के छथि, अहाँ हार्दिक अभिनंदन है, स्वागत है। विश्व मैथिल के दिससँ, समस्त मैथिल समाज के दिससँ, एहि बुरारी समाज के दिससँ हम अहाँके अभिनंदन करै छी, स्वागत करै छी। संगहि हम स्वागत करै छियनि श्रीमती संध्या मिश्रा जी, जे दिल्ली प्रदेश बीजेपी के प्रकोष्ठ अध्यक्षा थी। अहाँके सेहो सम्मानित कऽ रहल अछि, सम्मानित कऽ रहल छी विश्व मैथिल के तरफसँ, अपना दिससँ, समस्त मैथिल समाजक दिससँ श्रीमती संध्या मिश्रा जी। ई सब कनि म्यूजिक सेट कऽ रहल छथिन, ताहि हेतु बीचमे व्यवधान करब उचित नहि, क्षमा चाहै छी म्यूजिशियन सबसँ व्यवधानक हेतु। आए बड़ा खुशी के बात, हर्षक बात कि कवि कोकिल चूड़ामणि बाबा विद्यापति के सुंदर सन स्मृति पर्व समारोह और तकर गवाह बनवा के लेल अपने लोकनि एतेक संख्या में मौजूद छी। मात्र हम 5 मिनट के लेल हमर जे साजिंदा सब छथि हुनकर साज के कनिक दुरुस्त करा दियन और तकरा बाद फिर हम छी अहाँ सब छी, बातचीत होइत रहते। अग्रिम श्रेणी में बैसल हमर समस्त अग्रज के हमर प्रणाम स्पेशली। और मात्र 5 मिनट के लेल हम एकटा अंतराल ल रहल छी। पंकज झा जी टेंट वाला, हुनका से आग्रह जो अपने साउंड के पास आवी। पंकज झा जी पेशेवर उचक्का छी हम। पहिले से कहै छलै कनि कुर्सी अगाड़ी करू तऽ तखने नहि करब। भऽ गेल भाई, भऽ गेल राजकिशोर। पैड पैड कह सकै छी। हंसबा में टाइम लगे। हेलो, कने ध्यान से सुनब। टोयोटा 6120 जे उजर रंगक गाड़ी अइ, टोयोटा 6120, कने ओकरा हटा लियौ, केओ गाड़ी निकालता। गाड़ी सटा के लागल छै टोयोटा 6120, ओकरा कने हटा लियौ, केओ अपन गाड़ी निकालता। हेलो। कतेक बेर नेहोरा केलहुँ, आग्रह केलहुँ जे अन्ति जे अगिला पाँतिवला जे सोफा छै, हमही अहाँ हुनका आमंत्रित केने छियनि, विशिष्ट अतिथि मुख्य अतिथि लोकनिके जे बाहरसँ औता आ ओहि क्षण ओ औता, ओ ठाढ़ छथि, हम उठब तहन ओ बैसता, ई बड़ा अपमानजनक गप होइ छै। ताहि दुआरे हम निवेदन करब जे कमसँ कम जे अपन कार्यकर्ता छी बा जिनकर केओ छथि, ओ कृपा कऽ कऽ ओहि जगहके खाली कऽ कऽ राखी। बार बार निवेदन कऽ रहल छी, आग्रह कऽ रहल छी जे मुख्य अतिथि हमर औता आ तकर बाद ठाढ़ हैब, ई उचित नहि लगै छै। एकटा बच्चा जे आशुतोष, जिनकर पिताके नाम आशुतोष छनि आ मम्मी के नाम सुमन, ओ बच्चा मंच लग छथि। आशुतोष बा मम्मी हुनकर सुमन सुनैत होइयन तऽ ओ बच्चाके लऽ जाय। व्याकुलता जनै छी, व्याकुलता जनै छी। हम मंच पर आमंत्रित कऽ रहल छी और मंचक हस्ताक्षर मित्र छोड़ि चुकल छथि, ओ और के भऽ चुकल भऽ सकै छथि, ओ छथि राधे भाई। हम आमंत्रित करबनि राधे भाई के, ओ आबथि आ अपन प्रस्तुति एहिठमा प्रस्तुत करथि। अहीँके सुनबाक लेल ई जनसमूह एहिठमा बैसल छथि। राधे भाई कखन औता आ शुरू करता, तऽ लेल जाउ आब ई मंच समर्पित कऽ रहल छी श्रीमान राधे भाई जी के। बहुत बहुत आभार अपने। बस एतबे कहब अहाँके पाग देख कऽ कि हम मैथिल मिथिला के वासी, पाग हमर पहचान। हम मैथिल मिथिला के वासी, पाग हमर पहचान। सिया धिया छथि जाहि धरती पर पाहुन छथि श्री राम, ओहि धरती के हमहू बालक करी मिथिला के गुणगान। प्रबुद्ध श्रोता दर्शक गण के भाई राधे के प्रणाम, भाई राधे के प्रणाम, भाई राधे के प्रणाम। चली बस एतबे कहब कि हौ मिथिला मैथिली और मिथिलांचल के गोर लगै छी, हे कहबै हम ककरा, बनल छी बलि के बकरा, बनल छी हीरो कि छै जगत में कोनो भाषा, जतऽ के कवि छथि स्वयं विद्यापति ततऽ की दोसरक आशा। लेकिन लाज होइत अछि बाजऽ में अहाँके अपन वाणी, जकरा बाजऽ में नहि होइत छै कोनो परेशानी। हे जिद्द छोड़ि कऽ एखनहुँ बाजू अहाँ मैथिली, आ जँ बाजब कोनो आन जकाँ तऽ कान धऽ कऽ ऐंठली, कान धऽ कऽ ऐंठली, कान धऽ कऽ ऐंठली। एक बेर मिथिला धाम के लेल संपूर्ण समग्र हाथ खुजबाक चाही और जोर से थपड़ी बजबाक चाही। आइ कवि सम्मेलन एहि मंच पर करीब करीब 3 से 3.5 घंटा भेल। हमर मिथिलानी सब अधिक से अधिक संख्या में छली, लेकिन मिथिला पेंटिंग के चर्चा भेलै, लेकिन विद्वत जन सब विदुषी लोकनि ई बिसरि गेलखिन कि मिथिला पेंटिंग नारी शक्ति के समग्र एकटा ज्वलंत उदाहरण देलकैया जे 7टा पद्मश्री मिथिला पेंटिंग के क्षेत्र में भेटलैया, और ओ सातो मिथिला पेंटिंग के जे पद्मश्री छै ओ मात्र नारीय शक्ति के भेटलैया। नारी शक्ति के लेल जोर से थपड़ी बजबा के चाही। ई चीज ओ सब बिसरि गेल रहथिन, हेता तऽ सुनते हेता। हम कनेक उकपाती टाइप के उद्घोषक छी। हम पहिने कहै छियै कि हम नहि कवि छी, हम कविकाठी छी, धिये पुता से उकपाती छी, तऽ तैं कनेक हुनकर मेमोरी में हम ई चीज दऽ देलियनि। अगला मंचसँ कतहु जाथि तऽ ई सब जरूर बाजथि, कियाकि मिथिला पेंटिंग संपूर्ण विश्व में बहुत लोग एकरा बांटऽ के प्रयास कलखिन, केओ मधुबनी पेंटिंग तऽ केओ किछु कहलखिन, लेकिन राधे भाई आइ धरि मैथिली मंचसँ, हम तऽ आन कोनो मंच पर जाइते नहि छी, मैथिलीए मंच पर रहै छी, हम आइ तक नहि कहियो मधुबनी पेंटिंग कहलियै, कियाकि मधुबनी दरभंगा कहि कऽ हमसब मिथिला के खंड खंड कऽ देने छियै। खाली मिथिला राज्य के बेर में कहै छियै कि हमर राज्य 22टा 30टा जिला लऽ कऽ अइ, लेकिन जखन समग्र मिथिला के गप होइ छै एखनो ई सवाल छै। खुशी भेटल जे बिहार सरकार प्राथमिक शिक्षा में मैथिली संलग्न केलथि, लेकिन ओहूठाम तुष्टिकरण के राजनीति भेलै जे दरभंगे मधुबनी धरि मात्र मिथिला छै। हुनका सबके ई चीज सोचबाक चाही जे मिथिला भागलपुरो छै, मिथिला सहरसो छै, मिथिला समस्तीयोपुर छै, मिथिला मुजफ्फरोपुर छै, हम कोना बाँटि देबै ओकरा। और खुशी के बात के संग कही कि राधे अहाँके मंच पर ठाढ़ अइ। हम करीब 2014 से 2021 भेलैए मिथिलाक्षर के लेल हर मंच से आह्वान करैत एलहुँ हेँ। और भगवती के एहन कृपा कि हमरा परिवार में हम अपने, हमर कनिया, हमर दुनू बेटी, हमर सायर, हमर जेठसर के बेटी प्रवीण के डिग्री हम लऽ कऽ एलहुँ हेँ अपना परिवार के लेल। एहिसँ पैघ और उदाहरण हम की दऽ सकै छी। नहीं विश्वास हुआ तो जीवेश मिश्रा जी भेटता तो हुनका पुछबनि, अजयनाथ शास्त्री जी से पुछबनि। हम अहाँ अपना बौआ के बौआ नहीं कहबै तो दोसर के कहतै सरकार। पहिने अपना बौ हम ही कहै छियै, अपना माय के माय नहीं कहै, साउस के जाकर मम्मी जी। पहिने अपना माय के माय कहनाइ सिखियौ तहन ने। लोक दुर्गा पूजा काली पूजा करै छै, लाखक लाख करोड़क करोड़ खर्चा करै छै, लेकिन माय बाप के एक गिलास पानि नहि भेटै छै गाम पर। कखनो ओहि लेल जे सोचि लेतै तऽ जगत जननी के दरबार में ठाढ़ भेनाइ सार्थक भऽ जैतै। कियाकि जाहि जगत जननी के पूजा में अहाँ करोड़ों टका खर्च करै छी, ओहि जननी के दरबार में ठाढ़ हुअ के लायक जे जननी 9 महीना अपना कोख में राखि कऽ अहाँके ओहि जगत जननी के दरबार में ठाढ़ हुअ के काबिल केलथि, सबसे पहिने ओहि जननी के पूजा हेबाक चाही, तब जगत जननी के पूजा हेतै तऽ नीक लगतै। लेकिन उल्टे होइ छै भैया, जगत जननी के दरबार में हमसब मुड़ी हन्ने रहै छी, लेकिन ओहि जननी के गाम पर में केओ एक गिलास पानि देनहार नहि। ई चीज हमरा अहाँके सिखबाक जरूरी अइ। तहिना मातृभाषा मैथिली छै। हम सदैत बजैत एलहुँ हेँ कि दूटा चीज याद राखब अनिल भैया, एकटा मातृभाषा के, दोसर माय के। एहि दूटा के याद राखब तऽ कतहु अहाँ रहब तऽ अहाँके विजय पताका बुलंद रहत। आ जँ एहि दुनू के बिसरि गेलहुँ तऽ सूपक बैगन बनि कऽ नहि गुड़कैत रहलहुँ तऽ कहबै जे राधे भाई मंच से बाजि कऽ गेल रहे। तैं एक बेर मैथिली भाषा के लेल जोर से थपड़ी बजबाक चाही। आ जे नहि बजबै छियै बाबा बैजनाथ के कहबनि अगिला जन्म में अपने बिना हाथ के धरती पर आबी। एहि दुआरे हेलो ई कतऽ से अच्छा हमरा बीच श्रीमान आदित्य झा सी ए आबि चुकल छथि। अपनेके हार्दिक अभिनंदन अइ। श्रीमान राजू साहु सी ए अपनेके हार्दिक अभिनंदन करैत छी। श्रीमान सुमन कुमार झा जे सी एस अपनेके सेहो हार्दिक अभिनंदन अइ, स्वागत करै छी। श्रीमान राहुल त्यागी जी, श्रीमान राहुल शर्मा जी, श्रीमान ब्रजेश झा जी, श्रीमान शशिभूषण झा जी, अपने ई तीनों आदमी अधिवक्ता छी। राहुल त्यागी जी अपने बिल्डर छी। अपने सबके हार्दिक अभिनंदन अइ। आ एकटा बात बता दी जे आइ जे दालि भात डालना ई सब्जी जे के जे भंडारा चलि रहल अइ ओकर जे मुख्य दाता छथि श्रीमान आदित्य झा जी, तऽ एक बेर जोरसँ थोपड़ी बजा के हुनका अभिनंदन करियौन एहि उदारता के लेल श्रीमान आदित्य झा जी सी ए। संगहि राहुल साहु जतेक सब छी अपने सब अपने सब आदरणीय छी, सामान्य छी, उदारपूर्वक एहि प्रोग्राम में दान देबाक हेतु। की कहू, बीच के लोक से सब परेशान रहे छै ने। बीच में जे कतौ से हाँ याद अबैया, अखन 14 फरवरी एकटा गुजरलैया प्रेम दिवस जकरा कहै छियै, ओकर 2-3 टा नाम छै। एकटा बेलन टांग डे, एकटा बालम टाइम डे, हाँ ई नाम छै। लेकिन हम कहब हे मिथिलावासी, हे हिंदुस्तानी, अपने लोकनि से करबद्ध प्रार्थना है जे अपने एहि दिवस के नहीं मनबियौ। किएक अंग्रेज जे होइ छै ओ प्लास्टिक के कप होइत छै आ हिंदुस्तानी जे छै ओ कुल्हड़ होइत छै। जहिना प्लास्टिक के कप 100 ठोर पर सटै छै, लेकिन माटिक कुल्हड़ जे होइ छै ओ एकेटा ठोर पर सटै छै आ ओ खत्म भऽ जाइ छै। तऽ तहिना अहाँ एहि चीजसँ निश्चिन्त रहू। अंग्रेज के अहाँ देखबै जे ओ जे चलै छै तऽ ओकर गर्लफ्रेंड रहल या कनिया रहल तऽ हाथ पकड़ि कऽ चलल, कियाकि ओकर भरोसा नहि रहै छै, भोर में छै साँझ में ककरो और भऽ जेतै। लेकिन हिंदुस्तान में तऽ बियाहे काल में पंडीजी कहै छथिन कहियौ 7 जन्म तक जोड़ी अमर रहते। तऽ जखन 7 जन्म के बात होइ छै, घरवाला सोचलक रह दे ने जेतै कतऽ, पंडीजी पहिने क्रिया खिएने छै 7 जन्म तक संग रहते। तऽ हमरा अहाँके ई वेलेंटाइन डे की मनाबै के जरूरत है। ई वेलेंटाइन डे पर में याद आबि गेल, अखन पंडीजी बीच में आबि गेल रहथिन तऽ बीच वाला गप पर याद आयल कि हम एकोटा के पुछलियै जे एकर मतलब की होइ छै। हमरा कहलक किछु नहि होइ छै, एकटा गुलाब के फूल लऽ कऽ कोनो लड़की के दऽ दियौ, भऽ गेलै प्रेम दिवस। हमहूँ प्रयास केलहुँ जे कनि देखियै, इंडिया गेट पर गेलहुँ, ओरिजिनल फूल जे गुलाब के छलै फूल वाला के बिका गेल छलै, प्लास्टिक वाला फूल छलै। हम कहलियै एकटा दऽ देखै छियै प्रैक्टिस कऽ कऽ। हमरा उचित व्यक्ति नहि भेटल, एकटा बीच वाला रहै ठाढ़, ओकरा जाकऽ हाथमे देलियै, कहलियै हैप्पी वेडिंग डे। हमरा कहैया बेवकूफ है, ई डुप्लीकेट छौ। हम कहलियै तू कोन ओरिजिनल छै, तू तऽ डुप्लीकेटे छै। तऽ बाबू ई वेलेंटाइन डे फलना चीज के डे में, एहि सब डे में हमरा नहीं, हमरा सबके नाग पंचमी याद राखक है, बसंत पंचमी याद राखक है, लगपाँचे याद राखक है, रवि शनि पाबनि याद राखक है, चौरचन याद राखक है, मिथिला के जे पाबनि होइ छै ओ याद राखू। बचलै कनिया बर के गप तऽ अहाँके अजर अमर गुण निध सुत जाउ। सीताजी हनुमान जी के कहलखिन या सुंदरकांड पढ़ने हेबै, तऽ तहिना अहाँ सबके पंडीजी तखने कहि दै छथिन बियाहे काल में, घबराइ के जरूरत नहीं छै। अपने लोकनि दुनू गोटा जे छी जोड़ी में छी, और देखियौ एम्हर पुरुष दीर्घा एम्हर महिला दीर्घा, आयोजको के बुझल छनि जे केओ भुतला नहीं सकै छथि, अपन अपन जे छनि जिनकर हुनके संग रहथिन। एहि शब्दक संग चली आजुक कार्यक्रम के शुभारंभ करी एतऽ से गीत नाद के संग, और मिथिला मैथिली के चर्चा भरि राति हेतै, सगर राति जा धरि अपने लोकनि बैसल रहबै ता धरि ई मंच गतिशील रहतै, गतिमान रहतै, और एहि मंच के आब अग्रसारित करऽ के प्रयास करी। आमंत्रित करऽ जा रहल छी मिथिला के ओ धरोहर जे हमरा जन्म सँ पहिने सँ संगीत के सागर में डुबकी लगा रहल छथि और ओहि आवाज के नाम छै, हम कहब तो ओ अतिशयोक्ति हेतै, ओ व्यक्ति मात्र विद्यापतिये गीत गाबऽ के लेल बनल छथिन और ओहि व्यक्ति के नाम छनि, ओहि आवाज के आवाज दी, जय आवाज के नाम छै मिथिला के धरोहर भाई अमोद झा जी के लेल एक बेर जोर से थपड़ी एतेक बेर। Hello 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 hello. बाबा विद्यापति के चरण कमल में अहाँ सबके अभिनंदन करै छी और ओही में रह गेलहुँ हम, जीवन बिता लेलहुँ। एहि महामारी के उपरांत बचि के आबि गेलहुँ। अहाँ सब एतेक जनसंख्या में छी, सबके प्रणाम करै छी। हुनके रचित गीत नवका एकटा कंपोजिशन है विद्यापति अप्रचलित गीत विद्यापति। कानन कान कान हमें सोनल, ए कानन कान कान हमें सोनल, भय गेल आनक आने, हे रईत शंकर, हे रईत शंकर रिपु मोहि हरलनी, की कहब तनिक ज्ञान। बाप रे, इतना ऊंचा भैया, दूसरी पे आइए ना, हम भी तो कह रहे हैं बहुत ऊंचा है। चलिए ये साखी था, दूसरी पे आइए। ये बात, ये बात। कानन कान कान हमें सोनल, कानन कान कान हमें सोनल, भय गेल आनक आने, भय गेल आनक आने, हे रईत शंकर रिपु मोहि हरलनि, हे रईत शंकर रिपु मोहि हरलनि, की कहब तनिक ज्ञाने। कानन कान कान हमें सोनल, कानन कान कान हमें सोनल। चनन चान अंग हम ले, चनन चान अंग हम ले पल, तहि बढ़ल अति तापे, अधीरत लोभ सो विषधर ससरल, अधीरत लोभ सो विषधर धर चाह फेरी सौंपे, धर चाह फेरी सौंपे। आनन कान कान हमें सोनल, कानन कान कान हमें सोनल। भनहि विद्यापति भनहि विद्यापति दुहुक मुदित भनहि विद्यापति दुहु के मुदित मन मधुकर लोभित केली, मधुकर लोभित केली। असह सहथि कत कोमल कामिनी, असह सहथि कत कोमल कामिनी। जामिनी जीव दे गेली, जामिनी जीव दे गेली। कानन कान कान हमें सुनल, कानन कान कान हमें सुनल। हमें सुनल के आने आने भेल की कहा तनिक गया रे। कानन कान कान हम सुनल, कानन कान कान हमें सुनल। कानन कान कानन कान कानन कान कान हमें सोनल, कानन कान कान हमें सोनल। भैगल आनक आने हेरैत रिप मोहि हयाने आने। कान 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 हमें सोनल, कानन कान कान। झाजी हमरा लोकनिक बीच आबि चुकल छथि। श्री प्रभा झा जी के स्वागत करी। हम अपने अभिनंदन है, अपने स्वागत है माननीय श्री प्रभा झा जी, जे भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष आ पूर्व राज्यसभा सांसद माननीय श्री। बहुत बहुत पंडित जी अपने। चलिए दोसर प्रस्तुति पुनः मिथिला के धरोहर श्रीमान अमोद झा जी के स्वर में सुनी। क्या कि कलाकार के लिस्ट सूची जो है वो कनी लमगर है, तै लक कनेक जल्दी जल्दी। हेलो हेलो और एक और सुनबै छी दुइये मात्र 5 मिनट में विरह रस के वर्ण। दियो आओ। दरा दा दा दरा दा दा दरा दा दा। आहा मधुमास में प्रीतम कियन गाम आबै छे। आहा मधुमास में प्रीतम कियन गाम आबै छे। अन्हरिया राति ऋतुराजक, अन्हरिया राति ऋतुराजक कतौ जाका जमाबै छे। आहा मधुमास में प्रीतम। रोज गावे गीत हमरा नीक, हमरा नीक ने लागे अहीं के नाम रट रट कर रट पन्हरिया ऋतु गमाबै प्रीतम। ने करी तो प्रीत हमरा सो, ने करी तो प्रीत हमरा सो, स्नेही हम ने बनी तो, ने करी तो प्रीत हमरा सो, स्नेही हम ने बनी तो। अहो हमर अपराध की बाजू, हमर अपराध की बाजू किए हमरा जरा छे। आहा मधुमास में प्रियतम कियन गाम आबै छे। अन्हरिया राति ऋतुराजक कतौ जाका गमाबै छे। आहा मधुमास में प्रीतम। निमाहब हम ई संबंध कहियो सीत के छुलियै। निमाहब हम ई संबंध कहि जो सीत के छुलियै। बहुत किछु मोन पड़ैले, बहुत किछु मोन पड़ैले, ई चिट्ठी लिखी पठाबै छी। अहाँ मधुमास में प्रीतम किए ने गाम आबै छी। अन्हरिया राति ऋतुराजक, अन्हरिया राति ऋतुराजक कतौ जाकऽ गमाबै छी। बाबा के रचना पर 201 टका के पुरस्कार से सम्मानित कयल गेल भाई मुकेश कुमार झाजी जहांगीरपुरी से एतऽ आयल छथि और हुनका द्वारा ई 201 टका के पुरस्कार भाई अमोद झा जी के। प्रभात चचा सोझा में बैसल छथि और सबसे पहिने चचा जी बधाई दी जे बिहार सरकार प्राथमिक शिक्षा में मैथिली देलक, अपने सभक मेहनत रंग अनलकैया। एक बेर चाहब जे चचा जी के लेल जोर से थपड़ी बाजि कऽ अभिनंदन करी सब गोटे मिलकर। और अहाँ सब अभिभावक छियै, जेना मार्ग प्रशस्त करै छियै, हमसब धियापुता ओही मार्ग पर चलऽके प्रयास करै छियै। हँ, कनेक आधुनिकताके परिवेश आबि जाइ छै, लेकिन किछु छै तऽ ओ रास्ता तऽ अहीं सबक देखायल छै। चलै छी, कलाकार बहुत छथि, बस एतबे कहब, झरझर कोसी कमला बहै सरसर बहै बलान, झरझर कोसी कमला बहै सरसर बहै बलान, जटा खोलि बैसल अछि उगना ठामहि बीच दलान, गुरु संग चले ओहि धरती पर अयलनि प्रभु श्री राम, ई सुनि उगना शीश नवोलनि, धन्य धन्य ई मिथिला धाम, धन्य धन्य ई मिथिला धाम। एक बेर मिथिला धाम के लेल पुनः समग्र थपड़ी बजबाक चाही। अरे थपड़ी के संग आवाज दिया जा रहल छै मिथिला के एकटा सुंदर सन आवाज जे नैनिये टा में मिथिला में अपन पहचान बनेला। आइ विगत कुछ वर्ष से दिल्ली में रहि और अपन संगीत के विधा के एतेक आगू बढ़ेलथि कि हुनकर संगत अनूप जलोटा जी के संग होइत छनि और आइ हमरा मंच के ओ आन बान और शान आयल छथि। हम चाहब कि एक बेर भाई देवानंद झा जी के लेल जोर से थपड़ी बजबा के चाही। ओ भाई देवानंद झा जी। राधे भाई। हेलो हेलो हेलो। सबसँ पहिने एतऽ उपस्थित हरेक व्यक्तिके हम कॉल जोड़ि के प्रणाम करै छी और एहि सभामे एकटा कलाकार होइके नाते हम अहाँ सबके स्वागत करै छी और एहि कलाकार सबके लेल आइ एकटा गौरवके क्षण छै कि एतेक दिन बाद एतेक लम्बा समय तक कोरोना महामारी से हमसब सब गोटे घरमे बन्द रही और ई विश्वास नहि रहै कि सब गोटे फेर एक जगह बैस के एना गीत संगीत के आनंद लेब। तैं आइ बहुत आनंद भऽ रहल अछि कि अहाँ सब सब गोटे एतऽ उपस्थित छी। हम स्वस्थ छी, अहाँ सब स्वस्थ छी और ईश्वर से कामना, बाबा से कामना कि सब गोटे स्वस्थ रही। आउ एहि मंचसँ किछु विद्यापति गीत और किछु भगवती गीत जे हम गाबै छी आ ओ सब हम सुनबै छी। बादमे कलाकारके लिस्टसँ बहुत छै, बहुत नीक नीक गीत संगीत और नीक नीक कलाकार सब उपस्थित छथि, तैँ बेसी समय नहि लेत हम जल्दीसँ जल्दी अपन प्रस्तुति राखऽ चाहब। और अनिल भैया के बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ अति सुन्दर आयोजन केलहुँ और एक बेर फेर हमरा एक बेर फेर आमंत्रित केलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत हृदयसँ आभार, धन्यवाद, प्रणाम। आउ तानपुरा बढ़ा दे, तानपुरा थोड़ा बढ़ा, तानपुरा बढ़ा। थोड़ा तानपुरा बढ़ा दीजिए, मॉनिटर में दे दीजिए बस। रे ग म म प म ग म रे ग रे सा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वा साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। हे उमा हे हे माँ हे माँ हे माँ। जयति काली कालनाशनि शांतिकारिणि मोहिनी रूप चंडिक शस्त्र हनन सवारूढ़ासिनी। दिन तद दिन ततन तद दिन तदिन तद दिन तद। जयति काली कालनाशिनी शांतिकारिणि मोहिनी रूप चंडिक शस्त्र हन हन सवारूढ़ा हासिनी। जयति काली कालनाशिनी शांतिकारिणी मोहिनी रूप चंडिक शस्त्र हन हन सवारूढ़ा हासिनी। जयति काली हे काली जयति काली कालनाशिनी शांतिकारिणी मोहिनी रूप चंडिक शस्त्र हन हन सवारूढ़ा हासिनी। कांति मणिमय हे मणिमय हे मणिमय मा मणिमय कांति मणिमय मुकुट शोभित संग शोभिनी। जयति काली कालनाशिनी शांतिकारिणी मोहिनी रूप चंडिक शस्त्र हन हन सवारूढ़ा हासिनी। नदर दीम तन देरे न दीम तन नदर दीम तन देरे न दीम तन। नदर दीम तन तेरे न दीम तन नदर दीम तन तेरे न दीम तन उदन दीम तन तेरे न दीम तन नदर दीम तन तेरे न दीम तन। हे कांति मणिमय मणिमय नादहि खरग खन खन चंड मुंड विनाशिनी। ये माँ जयति काली कालनाशिनी शांति शंखनादहि शत्रु संघ विदारिणी। नादर देम ताना दुर्य ना देम ताना नादर देम धर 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 नादर धर देम ताना तेरे ना देम ताना नादर धर देम ताना तेरे ना दे ओ दाना देम ताना तेरे ना देम ताना नादर धर देम ताना तेरे ना देम ताना नादर धर देम। जयति काली कालनाशिनी शांतिकारिणी मोहिनी रूप चंडिक शस्त्र हन हन सवारूढ़ा हासिनी। कट कट हे कट कट हे कट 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 घवितारिणी। मणि चपल चरण हिने पुर गुंजित वांछिते फलदायनी देव हारिणी दे उद्धार। ईमानदारीसँ ई जे सोचैत हेबै जे आ हमहूँ कऽ सकै छी तऽ आ करऽके लेल बहुतोके उमर गुजरि जाइ छै, लेकिन आ नहि भऽ पबै छै। हाँ, और ई सब चीज विद्यापति पर्व समारोह के लेल एकटा धरोहर के तौर पर मंच पर प्रस्तुति होइ छै। हम पहिल उपस्थिति अमोद झा जी के दर्ज करेलहुँ, दोसर उपस्थिति में देवा हेलो और अनौर गाम के ई बेटा जे संपूर्ण हिंदुस्तान के पूछैया अंतर्राष्ट्रीय स्तर पर अपन पहचान बनेने छथि, आइ हम गौरव से गर्व से कहि सकै छियै जे हमर देवानंद और आइ देवानंद मंत्र मुग्ध कऽ देलथि अपन पहिल प्रस्तुति सँ। चली उम्मीद करै छी जे दोसरो एहने हेतै, तरखगर हेतै, करगर हेतै, लोहटगर हेतै और अहाँ सबके झुमाबऽ के लेल बहुत हेतै। वाह। आउ हेलो एकटा और एकटा बाबा विद्यापति जी के रचना की कहब हे सखी रातुक बात। आओ की कहब हे सखी रातुक बात यर ना की कहब हे सखी रातुक बात की कहब हे पड़ल कुबानिक हाथ रातुक बात रातुक बात की कहब रातुक बात। आहा। कांच कंचन नहीं जानय जानय मोल कांच कंचन नहीं जानय मोल गुंज गुंजन कर सम की कह सखी रातुक बात की कहब हे सखी रातुक बात। जे किछु कभू नहीं कला रस जान, जे किछु कभो नहीं कला रस जान, नीर खीर दूह करय समान, की कहब हे सखी रातुक बात, की कहब हे सखी रातुक बात। तही सो कैसन पीरित रसाल, तही सो कैसन पीरित रसाल, बानर कंठ की सोतिया माँ, बानर कंठ की सोतिया माँ, की कहब बात, की कहब हे सखी रातुक बात, मानिक पड़ल, मानिक पड़ल, मानिक पड़ल, कुबानिक हाथ रातुक बात। इहे रस जान की कहब हे सखी कहब हे। हे सखी रातुक बात, मानिक परल कुवानी का हाथ। आहा, कवि के कल्पना और ताहू में जखन कवि शिरोमणि जिनका हम सब चूड़ामणि के टाइटल से सम्मानित केने छियनि और हम सब आइ हुनकर नाम पर अपन मातृभाषा के आगा बढ़ा रहल छी। शब्द में देखियो कतेक वेट छै, कतेक वजन छै। हमहूँ सब लिखै छी, लेकिन जखन बाबा विद्यापतिक पैंत पढ़ऽ के अवसर भेटैत है तऽ सोचैत रहै छी जे एहि शब्दक अर्थ कोन मायनामे लिखने हेथिन। आओर ई चीज जखन अध्ययन कयल जाइ छै तकरा बाद पता चलै छै। बड़ा खुशी के बात है जे जिनकर गायन, जिनकर शब्दसँ हिंदी साहित्य के शुरुआत भेल है, आइ हमसब गर्वसँ कहि सकै छी जे हम मिथिलावासी, जतऽ हमर विद्यापति बाबा विस्फी गाममे जन्म लेला, ओहि मिथिलाके धरतीसँ हमसब छी, जाहि मिथिला पर हमरा सबके गर्व तऽ आय। एकटा पॉइंट छै, एकटा बिंदु छै कि यदि राजा, एकटा पॉइंट छै, एकटा बिंदु छै कि यदि राजा जनक हॉल कऽ नहि निकलथिन घरसँ, अपन कर्म कर पड़त, जानकी ऊर्जा में बैसलासँ सकैए। तैं सदैव अपन मातृभाषा और अपन मिथिला हमर सभक, जहिना हमर अभिभावक सब सोचै छथि, कहब रातुक बात आह आह। देखियौ, हम एतऽ एखन विवाद लागे, लेकिन बात वएह छै जे साहित्य में लिखल छै। हम चलै छी मिथिला के आब ओ धिया के आमंत्रित करऽ जा रहल छी जिनकर आवाज होइत छै, लेकिन एकटा तेसरो होइत छै जकर नाम बहुराष्ट्रीय होइत छै, और मैथिल बहुराष्ट्रीय छथि। इशारा जे हँ तऽ याद आबि जाइए, ओ एकटा बच्चा बचिया घुमा के एक थप्पड़ मारल। लड़का पूछलकै, दीदी मारले मारलियो? कहलकै, नहीं नहीं, हम बदतमीजी नहीं केलियो, हम तऽ बीजेपी के प्रचार करै छलियो, हम मारल, हम कांग्रेस के प्रचार करै छलियो। हम ई बहुत बात होइत छै। मैथिली के आवाज हम दऽ चुकल छी, लेकिन मैथिली के आबऽ में किछु विलंब, तऽ तैं लऽ कऽ और भजन में अहाँ सब भजन सम्राट के उपाधि से सम्मानित केलिए। मैया हे सुनियो हमर विपतिया माँ, हम कोना रहबै हे, और ओहि गीत के अपन आवाज देनहार भाई दिलीप दरभंगिया जी के लेल चाहब एक बेर समग्र थपड़ी बजबा के चाही। आउ आमंत्रित करै छी मिथिला के ओ डायमंड जकरा देखा लेल लोक ललायल रहै छथि, आइ विश्व मैथिल संघ अपना मंच पर हुनका आमंत्रित करै छथिन। हम आवाज देबनि भाई दिलीप दरभंगिया के जे अपने मंच पर आबी और अपन गायन से अपन जे दुलरुआ श्रोता लोकनि हुनका सम्हारी। चलै छी, सुनै छी दिलीप दरभंगिया के। हेलो हेलो हेलो, आवाज के जे हम पारी दै छी अहाँके हम हकार, हे कने अबियो काली, सिंदूर पिठार लके अही पन केलो, हे कने अबियो काली, दै छी अहाँके हम हकार, हे कन अबियो काली, दै छी अहाँके हम हकार, हे कन अबियो काली। कने अबियो काली, हे बहार, हे कने, हे कने। काली। मिथिला वर्णन अपने सबके समक्ष राखै छी जे हमर पास जी व्यंजो बजबै छथि, हिनकर म्यूजिक छनि। आब सुनाबी अपने सबके। नहीं सरकार एक बेर अपने सब थपड़ी से सहयोग करबै तखन ने जोश बढ़तै। हाँ हे यो ललका धोती कुर्ता पर पाग देखियो, एते नीक हरी में अपने सब उपस्थित छी, लेकिन अपन मिथिला के पहचान धोती कुर्ता दोपटा और पाग जे हमरो सबके हाँ अपने सब सुनल या। हे यो ललका धोती कुर्ता पर पाग देखियो, ललका धोती कुर्ता पर पाग देखियो, हाँ पाग देखियो। आ जन्म मिथिले में भेल हमर भाग देखियो, जन्म मिथिले भाग देखियो। सीता सन बहिन ते पाहुन सन राम, लोरिक वीर भेला एहिठाम, हा भेला। लिखलखिन सीता सन बहिन ते पाहुन सन राम, आ लोरिक सलहेस वीर भेला एहिठाम, एहिठाम। सोहर बहराती के राग देखियो, भाग जय मैं। क्या बात है। अपने सब मायक लिखिया पिताजी के खेती, कमला को मायक लिखिया पिताजी के खेती, कोसी सब सुख देती, हाँ सब सुख देती। कहलखिन मायक लिखिया पिताजी के खेती, आ कमला कोसी सब सुख देती, हाँ सब सुख देती, हाँ सब सुख देती। चतरल छे चतरल छे चतर देखियो, जन्म मिथिले में भेल हमर भाग देखियो, जय जय मिथिले जय जय मैथिली। देखियो ललका धोती कुर्ता पर पाग देखियो, हाँ पाग देखियो। एक पर हायो पाग कहलवा में आ जन्म मिथिले में भेल हमर भाग देखियो, जन्म मिथिले में भेल हमर भाग देखियो, जन्म मिथिले में भेल हमर भाग देखियो, जन्म मिथिले में भेल भाग देखियो। हेलो थपड़ी लेकिन कने कमजोर रहले, जतेक सुंदर मिथिला वर्णन रहले ततेक नीक थपड़ी नहीं बजले। एक बेर जोर से भर भरायल थपड़ी जेना होइ छै गाम घर में। हाँ हाँ, अब पाछा में तो बुझा रहले ये जे एखने मुखिया इलेक्शन के रैली एतऽ भऽ रहलै बिहार के बदला में, नहीं एखन देरी छै ओहिमे। लेकिन पिता के नाम श्री दीपक झा, ओ बच्चा एहि महफिल में कतौ गुम भऽ गेलैए। क्या साल के छथि बौआ? 7 साल के। तनुज झा 7 साल के बच्चा छै, जिनकर पिताजी के नाम दीपक झा छनि। जँ ओ बच्चा अपने लोकनि के आसपास में कतौ खेलैत कूदैत भेट जाय तऽ अपने मंच के पास हुनकर पिताजी इंतजार कऽ रहल छथिन, हुनका सुपुर्द कऽ दी। तनुज झा दीपक झा के सुपुत्र। आउ चलै छी, जाहि इंतजार में हम आधा घंटा पहिने से उद्घोषणा कऽ रहल छी, कियाकि जखन मैथिली राइजिंग स्टार में नहीं छली ताहि समय में सेहो हम सब कहिए जे हमर मैथिली राइजिंग स्टार में गेली, तैयो कहलिए हमर मैथिली। आइ अंतर्राष्ट्रीय स्तर पर में कार्यक्रम करै छथि, तैयो कहै छियै हमर मैथिली। यह तऽ एकटा विशेषता छै। मैथिली केवल मात्र मैथिली गीते टा सँ प्रेम और स्नेह नहीं मिथिला के दै छथिन। अखन अपने देखैत हेबै फेसबुक के माध्यम सँ कि मैथिली मिथिला पेंटिंग के अपना घर में अपना हाथ सँ ओ जे आरेख छै ओहि आरेख के खींच रहल है। ई सबसँ पैघ बात छै। तैं चाहब जे मिथिला के धिया हमर सभक आन बान गुमान मैथिली ठाकुर के लिए एक बेर जोर से थपड़ी बजबा के चाही। और अखन मंच पर मैथिली के संग मैथिली के एकटा भाई ऋषभ जे एखन तबला सेट कर रहल छथि, आ एकटा छोटा पैकेट बड़ा धमाका हम कहै छियै ओ अयाची के। बाप रे बाप, ओतेक तऽ मिरचाइयो नहि लोंगिया करुगर होइत हेतै जतेक अयाची करुगर छै। अनिश्चित कहलकै जे पुत के पाँव पलने में ही दिख जाते, वएह वाला बात छै। ओहि बच्चा के तारीफ करी, तारीफ करी, कियाकि जाहि रेंज में जाहि स्केल से ओ गबै छै, स्केल सम्हारनाइ कठिन होइत छै। तऽ ओहि समय में हमरो आवाज चाँय चाँय उड़े। धीरे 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 आब 42 साल के हमहूँ भेलहुँ, लेकिन 42 वर्ष में जा ब्रांड देखबै बड़का होर्डिंग लागल छै, हम चाय के डिब्बा हाथ में लेने छियै आ ओकर प्रचार कऽ रहल छियै। तऽ 5 तारीख के हम जाइत रही सोहरौल प्रोग्राम करय लेल। हमर संगी कलाकार हमरा मजाक के दृष्टि से कहलथि, राधे अब यह हो तू चाय बेचे लगलहक। हम कहलियै सुन, हमर देश के प्रधानमंत्री के लोक चाय वाला कहलकनि। बड़ा मार्मिक गप कहि रहल छी। चाय कखन देल जाइ छै लोकके? लोक कहै छै हो हफियाइ छै, औंघाइ छै, अलसाइ छै, चाय दहक। मतलब लोकके जागृत करऽ के जखन जरूरत होइ छै तखन चाय वाला के आवश्यकता होइत छै। हमर मोदी जी चाय बेचलखिन, राधे सेहो चाय बेच रहलै, लेकिन हमरा ओ कतऽसँ नसीब हेतै जे हम प्रधानमंत्री हेबै। दोसर हुनका एकटा कहल गेलनि चौकीदार। चौकीदार, चौकीदार के मतलब की होइ छै? जागैत रहू। ओ जन जागरण करै छै, लोकके जगा कऽ रखै छै। और हमर मोदी जी के दुनू टाइटल सूट करै छनि। आइ धरि जतेक काज केलखिन यऽ ओ सबटा लोकके जगाबऽके प्रयास केलखिन यऽ। भले हमर सभक जे संकीर्ण मानसिकता अइ ओहि चीजके नहि बुझि पाबि रहल छियै, लेकिन याद राखब वाजपेयी जी जखन चलि गेलखिन दुनिया से तखन लोकके पता चललै जे वाजपेयी जी की चीज रहथिन। अब्दुल कलाम जखन चलि गेलखिन दुनिया से तब लोकके पता चललै जे अब्दुल कलाम की रहथिन। जाहि दिन मोदी जी कुर्सी छोड़थिन, रिटायरमेंट लेथिन, तहिया अहाँके महसूस हैत जे मोदी जी के रहलासँ भारतके फायदा छलै कि नुकसान छलै। हम चाहब जे एक बेर ओहि वीर पुरुषके लेल जोरसँ थपड़ी बजबाके चाही। हँ, हम एकटा गप कहै छी, खराब नहि मानब, कनिक व्यंगात्मक दृष्टिकोण हमर रहैए मंच पर। मनमोहन सिंह जी डॉक्टर साहब रहथिन, 10 बरस धरि प्रधानमंत्री रहलखिन, लेकिन डॉक्टर होइतो एकोटा इंजेक्शन नहि लगा पेलखिन ककरो। 10 बरस में ककरो सुइया देलखिन? लेकिन मोदी जी चाय वाला है, और जखने प्रधानमंत्री भेलखिन तऽ ऑपरेशन पर ऑपरेशन दे, ऑपरेशन दे, ऑपरेशन दे, ऑपरेशन दे, ऑपरेशन, कखनो अभिनंदन तऽ कखनो क्यों, ऑपरेशन पर ऑपरेशन। तखन टाका जखन चाय वाला टाका लगेतै ऑपरेशन कऽ कऽ तऽ भऽ सकैए ममता बनर्जी सनक लोकके ओ टीस उठबे करतै, कतहु ने कतहु गलत टाका लागि गेल हेतै जे हुनका टीस उठैत हेतनि। व्यंग छै हे, सोचि कऽ देखबै एहि गप पर जे राधे की बाजि कऽ चलि गेलै। तऽ तैं यो ध्रुवाणी परित्यज्य अध्रुवाणी निषेवते ध्रुवाणी तस्य नश्यन्ति अध्रुवम नष्टमेव ही। जे सोझा में छथि हुनका ग्रहण करऽ के प्रयास करू, कियाकि पास्ट बीत चुकल छै, अतीत गुजरि गेलैए, भविष्य केओ देखलकै नहि। वर्तमान में जीवऽ के आदत डालू तऽ नीक ओकर फल परिणाम नीक भेटत। आ जँ भविष्य में हमर बेटा नमहर हेतै तऽ हमरा कमा कऽ खुएतै, बेटा जखन बाँस लऽ कऽ पीटै छनि, बेटाके 5टा प्रकार होइत छै। जाधरि ढोलक साज बाज लागि रहलै ताधरि बुझा दै छै। बेटा अंग्रेजी में सन, उर्दू में औलाद, हिंदी में लड़के, कोदारि कुल्हरि के बेंत छोड़ा कऽ पीटा ओकरा कहल गेलै। तकरा बाद अंग्रेजी में सन, जे सन के रस्सी बांधि कऽ बान्हि कऽ बाप माय के मारा ओकरा कहल गेलै। औलाद के जे लऽ लिया ओकरा लड़के कहल गेलै। आ बचलै बात पुत्र, तऽ पुत्र तऽ श्रवण कुमार रहथिन जे आन्हर माय बाप के खातिर अपन प्राण के न्यौछावर कऽ देलखिन। जँ अपनो सब पुत्र बैसल छी तऽ अपना माता पिता के लेल एक बेर जोर से थपड़ी बजा कऽ हुनकर आभार प्रकट करी। बहुत बहुत धन्यवाद। और हमर पंडित जी मंच पर किछु अतिथि स्वागत कऽ रहल छथि, ता धरि साज बाज दुरुस्त भऽ रहली है। हम पंडित जी के हाथ में माइक, ई बच्चा हेयौ, हिनकर माय बाबू कतेक लापरवाह छथिन। 2 साल, हाँ जहन नहीं अगर दिक्कत हुआ तो हमरा दऽ देल जाओ, 4टा छै, 5म एकटा और भऽ जेतै घरमे। की बुझबै जे आइ के राति पेमेंट नहि लेलहुँ, बौए एकटा गिफ्ट भेटल हमरा, एहिसँ पैघ आओर की उपलब्धि भऽ सकै छै। एहि बच्चाके जे माँ बाप छियै, जे माँ बाबूजी छियनि, हुनकासँ आग्रह करब जे अपना बच्चाके अपने अपना लगमे राखी। ई बौआ भटकि कऽ एम्हरसँ ओम्हर भऽ गेल छथि। जे एहि बच्चाके उचित माय बाप होइए से अपना बच्चाके सम्हारी। बजितो नहि छथिन ने। अपने जाधरि तक मैथिली ठाकुर मंचासीन हेती ओहिसँ पूर्व हम किछु जे आगंतुक छथि हुनक सम्मान करी। बबलू मिश्र जी सँ निवेदन करवाइन कि ओ सम्मानपूर्वक नगेंद्र सोनी जी, निशांत गोयल जी, सुंदर सुमन जी, असित कुमार जी, आशीष त्यागी जी, प्रवीण राणा जी, भवेश तिवारी जी, किशोर कुमार जी, निर्मल ठाकुर जी, दिवाकर जी, दीपक गुप्ता जी, प्रमोद चौधरी जी, प्रशांत शर्मा जी, संतोष यादव जी, राजीव यादव जी, ब्रिजेश ठाकुर जी, जय रौनक जी, गौरव सिंह जी और प्रिंस चौहान जी अपने सब। आब हम बबलू मिश्र सँ निवेदन करबाइन जे अपने सबके माला आ पाग दऽ सम्मानित करी। संग एकर बाद हम निवेदन करबाइन हेमंत झा जी सँ कि हेमंत जी अपने संजीव मिश्रा जी जे कमिश्नर छथि सी एस और जी एस डिपार्टमेंट के आ संध्या मिश्रा जी अपने दुनू गोटा के लऽ के मंच पर आबी। हमरा बीच अमित झा जी सेहो छथि, जिनक बहुत सहयोग रहलनि एहिठामक आयोजनके सफल करेबामे। हुनक आर्थिक सहयोग, मानसिक सहयोग एहि विश्व मैथिल संघके भेटल, ताहि लेल विश्व मैथिल संघ अपनेक प्रति आभार अछि, अपनेक अभिनंदन करैत अछि। की कहलहुँ? Sanjeev Kumar Mishra ji, commissioner of custom and GST. GST वएह तऽ कहलियै। अच्छा, जीएस कहा गेलै, जीएसटी अहाँ तऽ क्या कहलियै? सबके सम्मानित करैत आब बबलू जी सबके सम्मानित मंच सँ अपना स्थान पर लेल जाओ। बबलू जी सबके सम्मान पूर्वक अपना अपना स्थान पर हुनका सबके बैसायल जाओ। चलै छी मिथिला के मैथिली, जिनका मिथिला के मंत्री छथि बाबू, बहुत देर प्रतीक्षा में अहाँके श्रोता। आब हम अपना गीतनाद सँ, अपना संगीत सँ ओतप्रोत। हेलो हेलो हेलो, बस छोड़। Hello hello और मैथिली के साथ संगत तबला पर ऋषभ जे कि मैथिली के भाई। फर्क एतबे छै जे हम ढोलक बजेनाइ छोड़ि देलियै, ई बेचारे बजाइए रहल छथि एखन धरि। हिनको नाम राधे छनि और बैंजो पर हिनका बारे में की कही, जाहि साज पर हाथ दै छथिन ओ साज अपने आप बजै छै। और बेर हम गेल दर्शन भेल और मित्रता एखन धरि आइ हम सौभाग्यशाली छी। अयाची के सेहो माइक और हेलो हेलो, सबसे पहिले अहाँ सब गोटे के प्रणाम करै छी। आइ बड्ड दिन बाद एतऽ एलहुँ हेँ अहाँ सबके बीचमे। हम धन्यवाद देबऽ चाहै छी विश्व महिला एतऽ न्योता जी, हम फेरोसँ प्रणाम करै छी। आर हमर कॉलेजसँ सेहो अहाँ सब हमरा छी बैक स्टेज। Hello hello जनक दुआर हे सुंदर पहुन मायलखिन, जनक दुआर हे सुंदर पहुन मायलखिन। सुन तबले का आवाज थोड़ा कम कर दीजिए, बहुत लग रहा है म्यूजिक, बिल्कुल मेरी आवाज नहीं सुनाई दे रही। का स्वागत करी अपने का अभिनंदन बारी। किशोर है विधना लगा बोल जोड़ी, लगा जोड़ी। श्याम बदना थिन मोर हे मिथिला के नाथा भेलखिन मोर। बहिनिया हे मिथिला के नाते हुन माँ माँ भेलथिन मोर हे मिथिला के नाते राम जी पहुन माँ भेलखिन मोर हे मिथिला के नाते राम जी पहुन माँ भेलखिन मोर हे मिथिला के नाते हे राम जी पहुन माँ। धन्यवाद। एक बेर मैथिली के आवाज गोटे थपड़ी बजा कर आशीर्वाद दी। बहुत बहुत धन्यवाद बाबू, खूब जीबू। अहिना अपन आवाज के परचम संपूर्ण दुनिया में लहराबैत रही, मिथिला मैथिली के नाम सेहो आगा बढ़ाबैत रही। हम सब अपना आप पर गर्व महसूस करै छी। अहाँ नहियो रहै छी तैयो हम हर मंचसँ चर्चा करै छी जे मैथिली हमर बेटी अइ, हमर मिथिलाके बेटी अइ। और निश्चित एकटा हकार दिअ चाहै छी हम, द्वितीय स्थान रामलीला मैदान बृहस्पति बाजार नजदीक मानव आश्रय वसुंधरा इनक्लेव दल्लूपुरा, दिनांक 14 मार्च 2023 2 बजे दिन से कवि कोकिल चूड़ामणि बाबा विद्यापति के स्मृति समारोह मनाओल जायत। अपने लोकनि से आग्रह जे जहिना आइ बुरारी के ग्राउंड अपने लोकनि भरि कऽ रखने छी, हम उम्मीद करब कि रामलीला मैदान जे दल्लूपुरा में आए ओहो अहिना भरल रहतै, कियाकि पिछला साल पहिल बेर छलै 2020 नहीं 2019 में, और हम सौभाग्यशाली छी जे बहुत एहन मंच छै जकर शुभारंभ करऽ के हमरा अवसर भेटल है, और जाहि जाहि मंच के हम शुभारंभ केलहुँ ओ मंच लहलहा रहलै। आइ जाहि मंच पर राधे ठाढ़ छै विश्व मैथिल संघ के मंच, पहिल बेर एहि मंच पर राधे भाई उद्घोषक छलखिन, और आइ एहि मंच के तरक्की देख कऽ, एहि मंच के विकसित होइत देख कऽ सोचि सकै छियै एकटा माली के कतेक खुशी भेटैत हेतै जखन ओकरा द्वारा लगायल गेल पौधा फलैत हेतै, फूलैत हेतै और लोक के सुगंध दैत हेतै, तऽ माली से बेसी और ककरो ओ खुशी नहि भेट सकै छै। राधे वएह माली छै जे संस्था सबके। हम चलै छी हमर माननीय सांसद पूर्वांचल के लाल मनोज भैया बैसल छथि सोझा में। हाँ, कने कने का रास्ता बीच में दऽ दियौ, मैथिली के जाय में दिक्कत नहीं हो। चलै छी कार्यक्रम के आगू बढ़बै छी, और हमरा बीच में हमर पंडित जी, हाँ पंडित जी, ओ एगोटा हम के पुछलियनि हम जे शांताकारम भुजंग शयनम एकर मतलब की हेतै, कहलखिन कि अहाँके एतबो नहि बुझल यऽ राधे भाई, शांताकारम भुजंग शयनम के मतलब ई हेतै जे शांताकारसँ एली आ भुजा खा कऽ सुति रहली। शांताकारं भुजंग शयनम। तऽ अपने पंडित जी छियै, पंडित जी पर में हमर चुटकुला बड़ा हिट भेल छै, अखन यूट्यूब पर में गर्दा उड़ेने छै, और अपनेहो छियै पंडिये जी, तऽ ठीक छै। घृतम चोरम घृतम चोरम मत कर सोरम मत कम सोरम आधा तोरम आधा मोरम। लिअ अतिथि सत्कार पंडित जी के द्वारा। किछु जे अतिथि हमरा सभक बीच लगभग 4-5 घंटासँ बैसल छथि आ राति सेहो भऽ गेलै, प्रशासनिक पदाधिकारी छथिन आ काल्हि सोम सेहो छियै, तेहन व्यक्तिके दुनू तरहक दायित्वके निर्वहन करऽ पड़ै छै। जी कि वो जे मिथिला गौरव जे हमरा सबके गौरवान्वित केने छथि, एतेक उच्च पद पर पदस्थित भऽ ओ छथि श्री संजीव कुमार मिश्र जी, जे जीएसटी और कस्टम में कमिश्नर छथि। महिला प्रकोष्ठ के हेमंत जी और नरेश आचार्य सम्मान पूर्वक आ संगहि हमरा सभक दिलक जे धड़कन छथि, जे हमर लोक हमरा लोकनिक बीच छथि, तखन हमरा और हमर गार्जियन छथि श्रीमान प्रभात झा जी, जे हमरा सबके बराबर मार्ग निर्देशित करैत रहै छथि। आइ ओ 5 घंटासँ एहिठमा छथि आ अखन रहबाक आश्वासन देला जे हम निश्चित रूपसँ श्रीमान हम समस्त मैथिल आ बुरारीके ई जनता अपनेक प्रति आभार व्यक्त करैत अछि जे एतेक लोकनिक बीच देलहुँ, हमरा सबके उत्साहित कऽ रहल छी। अपने श्रीमान संजीव कुमार मिश्रा जी अपने जीएसटी और कस्टम में उच्च पद पर पदस्थापित छी, कमिश्नर छी, आयुक्त छी। अपने भेलहुँ श्रीमती सांध्या मिश्रा जी, अपने बीजेपी महिला प्रकोष्ठ के अध्यक्षा संगहि समाज सेविका। कैमरामैन जरा मंच के तरफ भी देखें। आप श्री नरेश आचार्य जी माल्यार्पण का और श्री हेमंत झा जी डॉक्टर सँ हुनका सम्मानित कर रहल छथिन। संगहि पाग सँ श्री नरेश आचार्य जी आ एकटा फूलक गुलदस्ता सँ सम्मानित कर रहल छथि श्रीमान हेमंत झा जी, श्रीमान संजीव मिश्रा जी के आ मोमेंटो द सम्मानित कर रहल छथि श्री नरेश आचार्य जी आ संगहि हेमंत झा जी। संध्या मिश्रा जी जे के सेवा करबा में स्वयं के समर्पित कऽ देने छथि, हुनका सम्मानित कऽ रहल छथिन शॉल माला हाथ में आ फूलक गुलदस्ता द श्री हेमंत झा जी। अपने बहुत समय दिलिए, हम समस्त विश्व मैथिल संघ के कार्यकर्ता संगहि बुरारी के जनता अहाँ के प्रति अपन आभार व्यक्त करै छी। शब्द में संध्या मिश्रा जी की संदेश देवा चाहती। अच्छा लगा तो बोली हम भोजपुरी में बतियाई। हम मनोज भैया के बहुत आदर करीले, बहुत इज्जत करीले। हमार मनोज भैया आयल बनी, हमरा बहुत खुशी बा। और मनोज भैया के देख के हम खुश हो गई है, बहुत अच्छा लागल। आ हमरा के बनावे वाला गरीब और भी होखे के चाहिए, हर साल होखे के चाहिए। सम्मानित करीले के बिहारी लोग के ये चाहब और अपने लनी हमरा के हमेशा बुलाए, हम खुद हमें आके इतने खुश होके मनावे, इतने खुश होके याद करे, बहुत अच्छा लागल अपने लोनी के बीच में आके। हम धन्यवाद दे। धन्यवाद संध्या मिश्रा जी। सुनू ना, ई कहियौन हुनका सबके जे सम्मानित करथिन, जल्दी से हुनका पूछियौन अध्यक्ष जी सब। नहीं। तब मनोज जी के बजायल जाय। अच्छा, हमरा बीच जेनाकि कहलहुँ हमरा सभक अभिभावक, हमरा सभक गार्जियन, हमरा सभक जे मार्ग निर्देशित करैत अला श्रीमान प्रभात झा जी, जे भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष, पूर्व राज्यसभा सांसद आ संगहि हमरा सभक लोकप्रिय सांसद श्री मनोज तिवारी जी छथि। आब अपन माइटक बेटी, अपन माइटक बेटी, हिनका दुनू गोटा के स्वागत के लेल गीत तैयार केने छथि। श्रीमान सांसद महोदय आ संगहि श्रीमान प्रभात झा जी दुनू गोटे मंचस्थ भऽ रहल छथि। कने जोर से थोपड़ी बजा के एहि दुनू महान अभिभावक के सम्मानित करी, जोर से थोपड़ी बजा के। मैथिली श्रीमान गोपाल झा जी, बलराम जी, अनिल जी, हेमंत झा जी, अनिल त्यागी जी, के एन झा जी ठाकुर मंचस्थ होई, अमित झा जी, ठाकुर जी, जी के चेयर अपने श्री पी मिश्रा जी, अपने फिट जी अपने सहोदर आमंत्रित छी, मंचस्थ होई। जेनाकि जनै छी कि सब वर्ष विश्व मैथिल संघक पत्रिका प्रकाशित होइत अछि आ ओहि पत्रिका के विमोचन जे हमरा सभक माननीय सांसद आ हमरा सभक अभिभावक श्रीमान प्रभात झा जी ई दुनू गोटे सब वर्ष करै छथि, एहि वर्ष सेहो छथि। हमर सभक अध्यक्ष श्रीमान अनिल झा जी, संस्थापक अध्यक्ष श्रीमान हेमंत झा जी सेहो आ ई सब विमोचन लोकार्पण कऽ रहल छथि, विमोचन कऽ रहल छथि एहि पत्रिकाक। महासचिव श्रीमान किशोर झा जी आ कोषाध्यक्ष श्री संजीत चौधरी जी अपने दुनू गोटे सेहो आबी। श्रीमान किशोर झा जी आ कोषाध्यक्ष महासचिव आ कोषाध्यक्ष श्रीमान संजीत चौधरी जी अपने मंच पर आबी। आब कनेक माल्यार्पण पुष्पांजलि अर्पित कऽ रहल छथि हमरा सभक अभिभावक माननीय श्री प्रभात झा जी आ संगे विद्यापति के पुष्पांजलि कऽ रहल छथि, माल्यार्पण कऽ रहल छथि सांसद श्रीमान मनोज तिवारी जी। बाबा विद्यापति के पुष्पांजलि माल्यार्पण करैत श्रीमान मनोज तिवारी जी, हमर सभक लोकप्रिय सांसद। सम्मान सम्मान देनाइ सीखू। निवेदन जे मंच पर हमरा सभक अतिथि बैसल छथि आ एना कनेक सम्मानित कार्यकर्तागण कने भीड़ के नियंत्रित करी। आब डॉक्टर साहब सम्मानित कर रहल छथिन प्रभा झा जी के श्री संस्था के अध्यक्ष श्रीमान अनिल झा जी आ माननीय सांसद के डॉक्टर दऽ सम्मानित कर रहल छथिन संस्था के विश्व मैथिल संघक संस्थापक अध्यक्ष श्रीमान हेमंत झा जी। आ मोमेंटो द प्रतीक चिन्ह द सम्मानित कर रहल छथिन श्रीमान प्रभा झा जी के श्री अध्यक्ष श्रीमान अनिल झा जी आ सांसद श्रीमान मनोज तिवारी जी के संस्थापक अध्यक्ष श्रीमान हेमंत झा जी। पाग सँ सम्मानित कर रहल छथिन हेमंत झा जी माननीय सांसद जी का आ फिर पाग सँ सम्मानित कर रहल छथिन श्रीमान प्रभा झा जी के। मिथिलांचलक गौरव, मिथिलाक गौरव हमार माइटक बेटी मैथिली ठाकुर का सम्मानित कर रहल छथि स्वयं हमर सभक अभिभावक श्रीमान प्रभा झा जी। मैथिली ठाकुर के जोर से कनी थोपड़ी बजाउ। हम सब गौरवान्वित छी मैथिली के नाम पर ई गौरवान्वित कर रहल छथि, देश विदेश में जाकर एहि माटि के गौरवान्वित कर रहल छथि। हम सब गौरवान्वित भऽ रहल छी मैथिली ठाकुर सँ। बाबा महादेव सँ निवेदन करै छियनि, प्रार्थना करै छियनि जे मैथिली पर ओ अपन आशीर्वाद बनेने रहथिन आ अहिना मिथिलाक गौरव ओ बढ़बैत रहथि। श्रीमान गुलाब सिंह राठौर जी। करू देवराजीव जी जी श्रीमान सबके मोमेंटो द सम्मानित कर रहल छथि राजीव झा जी सेहो मोमेंटो द सम्मानित कर रहल छथि आमंत्रित अतिथि लोकनि के। कने पंडित सबके सम्मानित पाग दुपटा दऽ कऽ अजय जी सम्मानित कऽ रहल छथिन श्रीमान। अमित जी के, अमित जी सहयोग बाबा विद्यापति में मन सँ धन सँ दुनू तरह सहयोग अमित जी के एहि संस्था के लेल। संस्था अपने के प्रति आभार व्यक्त करैत अछि, अपने के अभिनंदन करैत अछि। और अध्यक्ष अध्यक्ष जी से निवेदन, अपने मंच पर रहियो। हम सब चाहब जे हमरा सभक जे अभिभावक छथि हमेशा मार्ग निर्देशित करैत रहला, सब तरहक सहयोग भेटैत रहल। आइ हुनकासँ दू शब्दमे हमसब आशीर्वाद ली। हम आग्रह करबनि श्रीमान प्रभा झा जीसँ जे हमरा सबके अपन वाणीसँ आशीर्वचन दैत, आशीर्वाद दैत श्रीमान प्रभा झा जी। विश्व मैथिल संघ के एहि मंच पर अपना मिथिलांचल के ई हमर सबके सौभाग्य कि अपन सबके सांसद सेहो बिहार के मनोज तिवारी जी छथि। न केवल ओ सांसद छथि बल्कि बड्ड पैघ कलाकार, गायक और जिनका सुनऽ के लेल लोग हजारों के संख्या में अबै छै, एहन हमर मित्र अनुज माननीय मनोज तिवारी जी एहि मंच पर जिनका हम बच्चा से देखने छियनि और अंतर्राष्ट्रीय राष्ट्रीय जकरा सुनऽ के लेल अहाँ सब गोटा एतऽ छलहुँ हेँ, एहन हमर सबके मिथिलांचल के बेटी जकर नामे छियै मैथिली, ओ मैथिली के लेल, मिथिला के लेल और मैथिल सबके लेल जन्म लेने छथिन। और एहिसँ पैघ गप नहि भऽ सकैए कि लता मंगेशकरसँ लऽ कऽ उदित नारायण झा तक अगर आइ ककरो बच्चाके चर्चा करै छै तऽ ओहि बच्चाके नाम छै मैथिली ठाकुर। विश्व मैथिली संघ के संस्थापक अध्यक्ष हेमंत जी और सचिव रहवला माननीय अनिल जी, सब गोटा के नाम नहीं लेब, एहि पूरा टीम के हम बहुत बहुत बधाई दै छी कि अहाँ मनोज जी के और मैथिली जी के बजा कऽ मिथिलांचल के माँ जानकी के गौरव बढ़ेलहुँ हैं। अहाँ के बहुत बहुत बधाई। आइ बहुत गोटा उपस्थित छी, आइ मैथिली के बाबूजी सँ, मैथिली सँ और अयाची सँ और ऋषभ सँ हम एकटा निवेदन करऽ चाहै छी, ई हमर अधिकार है। जानकी नवमी पर माँ जानकी धाम पुनौरा धाम सीतामढ़ी से 3 किलोमीटर दूर छै, ओहिठाम माँ जानकी प्रकट भेल छथिन। बड्ड पैघ कार्यक्रम सब होइत रहै छै। अहाँ सब गेलहुँ हैं कि नहीं गेलहुँ हैं पता नहीं। अयोध्या में रामलला के मंदिर तो बने शुरू भऽ गेलै, लेकिन राम माँ सीताराम जी के जेना बिना सीता के राम नहीं और बिना राम के सीता नहीं, ओहि सीता जी के मंदिर के जीर्णोद्धार हुआ के छै। अगर अहाँ सब ध्यान देबै तऽ माँ जानकी जिनका पर हम सब गौरव करै छी, ओकर नाम छै पुनौरा धाम और लवकुश के जन्म भेल छै मूंगावली करीला धाम। ओहि पुनौरा धाम के दर्शन करियौ, अहाँ सबके भाग्य में बदलाव आयत अपना में। ओहि माटि के माथा पर लगेबै ललाट पर तऽ जाज्वल्यमान ललाट भऽ जायत अहाँके। तऽ मैथिली एक दिन अहाँ ओहिठाम दियौ, सुंदर सुंदर मिथिला विद्यापति के गीत सुनबियौ, अहूँ के जीवन में एकटा नव बदलाव आयत और माँ जानकी प्रकट भऽ कऽ अगर अहाँके आशीर्वाद देती अहाँ परिवार के तऽ हमरा सब गोटा के नीक लागत। और माँ जानकी सब बढ़िकऽ अहाँ बुझै छियै, जकरा भगवान राम के गारि देबऽ के अधिकार मिथिला में केओ देलकै तऽ माँ जानकी के विवाह के कारण भेल। भगवान के केओ गारि दऽ सकै छै, लेकिन हमसब दऽ सकै छी, एहि लेल कि हमर सबके बहिनो ही छथि। और एहि लेल ओहि धरा पर जरूर जइयौ। हम मनोज जी के सेहो कहबनि कि मनोज जी, हम एखने आग्रह केने छलियनि हेँ कि एक बार अहाँ पुनौरा धाम दियौ, एक दिन दियौ बस। और अहाँ सबके कार्यक्रम जखन हेतै तऽ विश्व के लोग कोन देश छै जाहिमे सीताराम के फोटो नहि लागल छै? आ सीता जी 12 साल 14 साल वनवास किया गेलखिन? पतिव्रता पत्नी रहथिन तैं गेलखिन ने, हुनका थोड़े कहने रहथिन कि जाउ अहूँ जेल, अहूँ जाउ वनवास। और एहि लेल हमर सबके नैतिक कर्तव्य मिथिला हुअ के नाते, मैथिल हुअ के नाते, कि हम सब माँ जानकी के प्रकट स्थान पर जाई, ओहिके दर्शन करी। अहाँके आँखिमे अंतर आबि जायत, अहाँके मोनमे अंतर आबि जायत। अहाँ जाकऽ देखबै तऽ अहाँके जीवनमे एकटा नया प्रकारक आनंद आयत। काल्हि महिला दिवस छै, तैं हम आइ आग्रह कऽ रहल छी, माँ जानकीसँ पैघ धरासँ पैदा भेलखिन, ककरो गर्भसँ पैदा नहि भेलखिन। और धरामे बनारस लग एकटा सीतामढ़ी छै, ओहिठाम समा गेलखिन। विज्ञान सब, वैज्ञानिक सब खोज कऽ रहल छै कि मायके पेटसँ किया नहि पैदा भेलखिन, बिना रक्तस्राव के और बिना अग्नि के जमीन में चलि गेलखिन। एहन माँ सीता विश्वविख्यात जगत जननी के जन्म स्थान, प्रकट स्थान के जरूर दर्शन करू। और मनोज भैया से और मैथिली बेटी से जरूर आग्रह करबनि कि एक बेर ओहिठाम जरूर जाउ। जाय तऽ हमरा सबके पहिले कहि देब, जानकी नवमी में बहुत पैघ कार्यक्रम होइ छै, ओहिठाम बहुत नीक स्वागत हैत और अहाँ सबके जे अनुभूति हैत ओ विश्व में सबके कहबै तऽ नीक लगतै। बहुत बहुत धन्यवाद। कहै छै बेटी कि हम ओतहिसँ कंठी लेने छी पुनौरा धामसँ, आइ बेटा एक बेर जाकऽ देखियौ आइ केहन स्थान छै। तऽ अहाँके तऽ विश्वविख्यात नाम अइ, अहाँ और एकटा नव मिथिलांचलके नव दिशामे लऽ जेबै, एहि लेल एक बेर जरूर जइयौ। ई तऽ रहथिन ने एखन। हँ, हम आनंद जी सँ जे शिक्षाविद हमरा सभक गौरव प्रतिभा विद्यालय में पीजीटी व्याख्याता छथि श्रीमान आनंद झा जी अपने मंच पर आबी आ उपस्थित जे हमर पाहुन सब छथि, अतिथि सब छथि, विश्व मैथिल संघ के बारे में किछु विशेष जानकारी दियनि श्रीमान आनंद झा जी। ओ नहि गेल। आब तिवारी जी सँ पूर्व हमर सांसद आबि रहल छथि, आबि रहल छथि, आबि गेलखिन, आबि गेलखिन। बाबा विद्यापति के सामने मंच पर आसीन हमर दो मुख्य अतिथि, एक महान पत्रकार भूतपूर्व सांसद हमर सबके अभिभावक माननीय प्रभात झा जी, लोकप्रिय सांसद मनोज तिवारी जी और सभी गणमान्य शिक्षाविद, समाजसेवी, राजनीतिज्ञ सबके बहुत बहुत प्रणाम। आई विश्व मैथिल संघक यात्रा लगातार चलि रहल है। हमरा आदेश भेटलै दू शब्द कहैके लेल। सब जानै छथिन विश्व मैथिल संघ एक निष्पक्ष शुद्ध कऽ कऽ सांस्कृतिक और सामाजिक संगठन अइ जकरा राजनीतिसँ कोनो मतलब नहि। हम समाजमे जे भी कोनो कोनो भी दलसँ होइत, कोनो क्षेत्रसँ होइत, सबके सम्मान, सबके स्वागत, सबसँ सहयोग, सभक प्रेम बाँटि रहल छी। मिथिलाञ्चलके उठा कऽ एहिठाम आबि अपन अपन हिस्साके मिथिलाञ्चलके अपन दिलके कोनामे उठा कऽ तानि हमरा लोकनि 2011 से यात्रा शुरू केलहुँ और समाजक हर क्षेत्रमे तदना हर साल नव नव इतिहास, नव नव मीलक पाथर ठाढ़ कऽ रहल अछि विश्व मैथिल संघ। ई एक कार्यक्रम भेलै, एक जोड़ीके कार्यक्रम छै। अहाँ देख सकै छी शायद दिल्ली प्रदेशमे एकाध केहनो संस्था छल हेतै जतऽ विद्यापति बाबा विद्यापतिके नाम पर कार्यक्रम होइ छलै। ओहिठाम माननीय श्री अनिल झा जीके नेतृत्वमे जहन यात्रा शुरू भेलै अखन तक चलि रहल। आब अहाँ प्रतिस्पर्धामे कहू, प्रतियोगितामे कहू या अन्य कारण कहू, बहुत जगह कार्यक्रम होइ छै। हम बहुत नीक लगैए देख कऽ सुनि कऽ। विश्व मैथिल संघ आइ समाजमे बहुतके नहि पता हेतनि जे कोन तरहे चाहे बेटीके विवाह होय, गरीबके शिक्षा होय, किनको बेसिक समस्या होइन, केकरो रोजगारके समस्या होइन, ओहिके लेल लगातार काज कऽ रहल अइ। देख रहल छी हमसब, बेसी समय नहि लेब, अहाँ सब जनै छी। अगर तथापि हम समाजके एहिठामसँ प्रार्थना करब, जँ अहाँ सबके सहयोग भेटैत रहलै और कोनो कमियो रहलै तऽ अहाँ सब सुझाव दियौ, सहयोग दियौ। NCR में नहि, पूरा भारत में नहि, पूरा विश्व में बैसल पसरल अलग अलग मैथिल सबसँ सम्बन्ध स्थापित केने छी, हमसब सम्बन्ध जोड़ने छी। एहि बहुत नीक लागि रहल अइ जबर पाहुन सब बीचमे छथि और एहि कार्यक्रमके बीच विश्व मैथिल संघ फेर नव नव यात्रा कऽ रहल अइ। हिनकर सबके आशीर्वादके लेल प्रार्थना करत और आशीर्वाद रहतै अहाँ सबके तऽ विश्व मैथिल संघ और बहुत आगू जायत। बहुत बहुत धन्यवाद। और हमर सबके सांसद लोकप्रिय महान किनका किनका बारेमे की कहू, हम सूरज के दिया दिखा नहि सकै छी। मनोज भैया सब अहाँके इंतजारमे छथि, तऽ मंच अपने के। हम सांसद जी से निवेदन करबासँ पूर्व संस्था के जे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री हेमंत झा जी के ई माइक दऽ रहल छियनि आ ओ अपना ढंगसँ निवेदित करथिन, आग्रह करथिन माननीय श्री सांसद महोदय मनोज तिवारी जी का। श्री हेमंत झा जी। सब गोटा के प्रणाम करै छी, हम हेमंत झा। और ई जे पूरा मिथिलामय दिल्ली बनल अछि, बुराड़ीमे जे मिथिला बनल अछि, एहिके लेल सब गोटाके सलाम करै छी, प्रणाम करै छी। और एतेक जे स्नेह अहाँ सब दै छियै, अथाह स्नेह हमरा सबके भेटैए और अहाँ सबके आशीर्वाद भेटैए। और मनोज भैया हमरा सभक बीच एहि दुआरे सब बेर अबै छथि, बहुत सहयोग करै छथि, बहुत प्रेम करै छथि हमर संस्थासँ, हमरा सबसँ और एहि अपन समाजसँ। तऽ मनोज भैयाके देबऽसँ, माइक देबऽसँ पहिने हम कनि मैथिली पुत्र प्रदीप जीके स्मरण करैत 2 लाइन हुनके लिखल गाबि कऽ नमन करै छियनि आ तकर बाद मनोज भैयाके हम माइक दऽ देबनि। छोटी सुकुमारी सिया नामे नामे केसिया, केसिया में हीरा मोती हार है, सुंदर सीता दाई के झबरल केसिया, केसिया में लाखों मोती हार है, केसिया में लाखों मोती हार है। तऽ ई 2 लाइन के साथ हम मैथिली पुत्र प्रदीप जी के नमन करै छियनि, हुनका श्रद्धांजलि अर्पित करै छियनि और आगू मनोज भैया के हवाले ई पूरा मंच छनि। मनोज भैया जेना हमरा सबके आशीर्वाद देथिन ओना हमसब आगू काज करबै। आओर प्रभात भाईजीके हम कहबनि जे अगर कोनो दिक्कत नहि छै तहन तऽ रहबे करियौ, आ नहि अगर बैसऽके मनोज भैया। वैसे तो सबसे पहले सबसे लास्ट में तो प्रभात भैया के माइक, देखो एक मेरी परेशानी है, हम आप सबको अहाँ सबके हम गोड़ लागै छी सब गोटा लोग के कि सब व्यवस्था। अब जैसे हम यहाँ बैठते हैं तो हम तो, लेकिन सब व्यवस्था जैसे हेमंत जी, ये भी व्यवस्था का एक पक्ष होना चाहिए। तो सबका प्रेम है, लेकिन मंच पे जो गायिका गा रही है उसको भी अपमान लगता होगा कि हम गा रहे हैं और वो लोग सुन नहीं रहे हैं, फोटो खींचने में लगे हैं। तो फिर समाज हम अपने नहीं कर सकते हैं। तो मैं अनिल जी से भी प्रार्थना करूंगा, सबसे प्रार्थना करूंगा कि हमारा सम्मान करेंगे। और इसमें कोई दो राय नहीं है कि हम लोग विद्यापति जी को जितना याद करेंगे, उनके गीतों के अंदर जितना डूबेंगे, उतना ही हमारी आने वाली पीढ़ी, तो हमारे हमारे मात्र बिहार की और की धीरे धीरे शपथ लेंगे, कुछ किया जाए। अभी भैया से बात कर रहा था कि कैसे वहाँ क्या करना है, तो इन्होंने कह दिया तो हम जाएंगे ही। और हम लोग तो देखिए ना, यहाँ पे बहुत सारे गुणी लोग सामने बैठे हैं, भले वो मंच पे आते हो खाली माला पहना के, अभी तो कोरोना बाटे, माला पहनावल भी ठीक नहीं के, मलवा एक आधे को मलवा कई लोग के पहनावल जाता है, गड़बड़े बाटे, थोड़ा सा बचा के चला जा। तो ये बाटे ना पाग है ना, ये पाग अपन सम्मान छी। और हम लोग, मैं थोड़ा छोटी छोटी चीजों को ध्यान देना चाहता हूं, क्योंकि मुझे पता है दुनिया हम लोगों को कैसे देखती है, पे हम लोग को संभाल के चलेंगे। संख्या में दीदी लोग, माताएं, लेकिन हमको सब दिखाने की कोशिश नहीं कर रहा है। मैं अपने से जितना हूं लेता हूं, सिर्फ हमारे मैथिली परिवार संगीत माँ दो भाई भी, उनके ऊपर भी माँ तबला बजाते हैं, एक गाते हैं। मिथिला में तो मैया तो मैं आप सबको विद्यापति समारोह की ढेर सारी शुभकामनाएं देते हुए, हमारे यहां मतलब भोजपुरी इलाके में संस्कृति को कैसे हम लोग याद करते हैं उसका एक एक पंडित जगदीश पांडे जी होते थे। जगदीश पांडे जी मामा जी होते थे बक्सर। तो बक्सर में सीधा हुआ, क्या शोभा होता है। और एक गीत मुझे याद आ रहा है, हालांकि कुछ थी मैथिली में, मैथिली गा रही थी और वो तीसी के